दर्शनम प्रणामो दुःख शमनः तं नमामि हरिं परम। भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिणो याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धा स्वान्तस्थमीश्वरम्। वन्दे बोधमयं नित्यं गुरुं शङ्कररूपिणं यमाश्रितो हि वक्रोऽपि चन्द्रः सर्वत्र वन्दते। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरहकातर आजुहाव पुत्रेति तन्मयतया तरवो विनेदुः तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि। गोविंद जय जय गोपाल जय गोविंद जय जय गोपाल जय जय। राधा रमन हरि गोविंद जय राधा रमन हरि गोविंद जय जय। राधा रमन हरि गोविंद जय राधा रमन हरि गोविंद जय जय। गोविंद जय जय गोपाल जय गोविंद जय जय गोपाल जय जय। राधा रमण हरि गोविंद जय जय। राधा रमण हरि गोविंद जय जय। गोविंद जय जय गोपाल जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय। राधा रमन हरि गोविंद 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 जय जय। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे। રાધે શ્યામ રાધે શ્યામ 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 રાધે રાધે. રાધે કૃષ્ણ રાધે કૃષ્ણ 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 રાધે રાધે, રાધે શ્યામ રાધે શ્યામ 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 રાધે રાધે. રાધે રાધે કૃષ્ણ રાધે કૃષ્ણ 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 રાધે રાધે, રાધે શ્યામ રાધે શ્યામ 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 રાધે રાધે. જય જય રાધા રમન હરિ બોલ રે, જય જય રાધા રમન હરિ બોલ. જય જય રાધા રમન હરિ બોલ રે, જય જય રાધા રમન હરિ બોલ. જય જય રાધા રમન હરિ બોલ રે, જય જય રાધા રમન હરિ બોલ રે. જય જય રાધા રમન હરિ બોલ રે, જય જય રાધા રમન હરિ બોલ. જય જય રાધા રમન હરિ બોલ રે. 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 હરિ બોલ હરિ બોલ હરિ બોલ હરિ બોલ. હરિ બોલ હરિ બોલ હરિ બોલ હરિ બોલ. હરિ બોલ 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 હરિ. હરિ બોલ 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 હરિ બોલ. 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 बोलिए प्रेम से राधा सर्वेश्वर भगवान की જય હો. श्री गुरुदेव भगवान की जय हो. सकल संत समाज की जय हो. श्री नाम संकीर्तन की जय हो. अनंत कोटि वैष्णव की जय हो. श्रीमद् भागवत महापुराण की जय हो. श्री व्यास भगवान की जय हो. श्री सुखदेव जी महाराज की जय हो. श्री परीक्षित जी महाराज की जय हो. श्री हनुमान जी महाराज की जय हो. श्री गौरी शंकर भगवान की जय हो. आज के आनंद की जय हो. जगेश्वरी गो माता की जय हो. भक्त वत्सल भगवान की जय हो. अखंड भारत वर्ष की जय हो. सत्य सनातन धर्म की जय हो. श्री मिथिला धाम की जय हो. रामपुर ग्राम की जय हो. सकल श्रोता समाज की जय हो. आयोजक परिवार की जय हो. जय जय श्री राधे. श्याम नाम महाराज की जय हो. जय जय श्री राधे. રાધે. श्याम नाम महाराज की जय हो. परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा बरुणालय भक्तवांशा कल्पतरु ब्रजपुरंदर नंदन नंद नंदन श्याम सुंदर कन्हैया रास रासेश्वरी ब्रजपुरेश्वरी अखिल ब्रह्मांडेश्वरी श्री राधा रानी, भक्त वत्सल शरणागत वत्सल दीनबंधु कृपा सिंधु भगवान श्री राधा माधव, अनंत श्री विभूषित परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान भागवत भगवान के चरण कमल में कोटि शह दंडवत प्रणाम करे। परमाराध्य श्री राधा गोविंद भगवान, भवानी शंकर, समस्त श्रोता वृंद, भक्तिमती मातृशक्ति, कथा रसिक श्री हनुमान जी महाराज, जिनकर भगवान के कथा में सदा सर्वदा उपस्थिति बनल रहै छै, जे सदैव उपस्थित भऽ कऽ भगवान के कथा के रसपान करै छथि, जे संपूर्ण विश्व में समस्त श्रोता समाज के अग्रगण्य छिया, ज्ञानी नाम अग्रगण्यम सकल गुण निधानम, एहन हनुमान जी महाराज के बारंबार वंदन करे। हनुमान जी महाराज कना अबै छथिन कथा सुनै लए? तऽ संत भगवान कहै छथिन, यत्र यत्र रघुनाथ कीर्तनम तत्र तत्र कृत मस्तकांजलिम। जतऽ जतऽ भगवान के कथा होइ छनि ओतऽ ओतऽ, यत्र यत्र जहां जहां, तत्र तत्र, जतऽ जतऽ भगवान के कथा होइ छनि ओहि स्थान पर मे हनुमान जी महाराज आबि कऽ बैस जाइ छथि। और कतऽ बैसै छथि? तऽ कहलखिन एकदम एकांत मे जाकऽ बैस जाइ छथि, जतै जगह भेट जाइ छनि ओतै बैस जाइ छथि। और कना सुनै छथि कथा? तत्र तत्र कृत मस्तकांजलि, मस्तक झुका के आबि कऽ बैस जाइ छथि। हनुमान जी महाराज के हनुमान चालीसा मंगल व्रत तऽ लोक बहुत करैया, लेकिन हुनका से लोक शिक्षा ग्रहण नहि करै छै। बस इतनी लोक के बुझल छै, भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। हनुमान चालीसा के पाठ करू तो भूत प्रेत नहीं पकड़त, नासे रोग हरे सब पीड़ा, देख सबटा रोग भागि जेतो। हनुमान जी महाराज के व्रत कर, हनुमान जी महाराज के। लेकिन ये बात नहीं है, उनका से अनेक चीज शिक्षा ग्रहण करबाक चाही व्यक्ति के। जे हमरा सभा में कना बैसबा के, लोक से बात कना करबा के, कोन सभा में कना बैसबा के जाके। हनुमान जी महाराज ओहि सभा में पहुंचे छथिन तऽ तत्र तत्र कृत मस्तकांजलि, मस्तक झुका के, और केहन स्वरूप रहै छनि? तऽ वाष्प वारी परिपूर्ण लोचनम। भगवान के कथा के सुने दरी नेत्र से अश्रुधारा बह लगै छै। वाष्प वारी परिपूर्ण लोचनम मारुतिम नमत राक्षसांतकम। एहन हनुमान जी महाराज बार बार वंदना करैत वेदव्यास भगवान भगवान के मंगलाचरण कऽ के भागवत के प्रारंभ केलखिन हैं। सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्री कृष्णाय वयं नमः। भगवान के मंगलाचरण केला से जीवन में व्यक्ति के सदैव मंगल होइत रहै छै, कियाकि भगवान मंगल के भवन छै और मंगल के भवन के संग रहला से, आश्रय लेला से जीवन में मंगले होइ छै। मंगले किम न मंगलम, मंगल में प्रवेश करबै तऽ मंगले हैत, राहु लग में जेबै तऽ राहु भऽ जायत। तऽ भगवान मंगल के भवन छथिन। एहिसँ पूर्व लोहना ग्राम में पिछला वर्ष माता जी के द्वार पर में भेल रहे और बड़ा धूमधाम से अलौकिक कथा भेल रहे। प्रायः जे घर में पुरुष संपन्न घर छै ओ सब व्यक्ति एहि तरह कार्यक्रम नहीं कऽ सकैए, ताहि तरह माता जी के पूरा सब सहयोग पूर्वक भेल रहे, बड़ा सुंदर। और ओतहि से श्रीमान नागेंद्र राय जी भागवत भगवान को ओतऽ आनलथि और उनका द्वार पर में माता जी बड़ा धूमधाम से आयोजन भऽ रहल छै। सब गोटे के हकार है। ई सप्त दिवसीय श्रीमद् भागवत कथा ज्ञान गंगा मधुबनी जिला के अत्यंत पवित्र गांव नामे छी रामपुर छियै। भगवान के नामे काफी छै, राम सकल नामन ते अधिका। एहि जगत में जतेक भगवान के नाम छै, देवर्षि नारद जी कहै छथिन राम जी सनक नाम नहि, राम सकल नामन ते अधिका। तऽ गाम के तऽ नामो लेला से लोक के कल्याणे भऽ जेतै। अपना सब एहिठमा भ्रांति रहै छै, ओहि गामक नाम नहि ले भोरे भोरे, लेकिन रामपुर में तऽ राम छथिन महाराज। इनका तऽ सुतैत उठैत बैसैत खाइत पीबैत रामपुर के नाम लेला से कल्याणे कल्याण छै महाराज। कियाकि भगवान भगवानक नगर छियनि। पुर मने नगर होइ छै, गाँव होइ छै, पुरी होइ छै। रामपुर। तऽ आशा करै छी जे जहिना भगवानक नाम रामपुरमे लागल छै तहिना लक्षणसँ सम्पन्न एतुका लोक सेहो हेता और कथाके प्रेमी हेता, भगवानक प्रेमी हेता, भगवानके अपना जीवनमे आश्रय केने हेता, रखने हेता। इएह हमसब आशा करै छी। और सब गोटे बड़ा दत्तचित्त भऽ कऽ, सावधान भऽ कऽ एहि ज्ञान गंगामे प्रवेश करी। आयोजक परिवारके कोटिशः धन्यवाद आभार प्रकट करैत हमसब कथामे प्रवेश करै छी। वेदव्यास भगवान कहै छथिन जे जय भगवानके प्राप्ति करबाके जीवनके परम लक्ष्य इएह छै। 2 अरब 98 करोड़ जन्म के पश्चात बलराम भैया मानव शरीर प्राप्त होइ छै। मानव जीवन के उद्देश्य की छियै? मनुष्य जीवन के उद्देश्य की छै? गरुड़ पुराण में ई कहै छै, मनुष्य जन्म साफल्यम केवलम धर्म सेवनम। मनुष्य जीवन के सर्वश्रेष्ठ सफलता छै धर्म के प्राप्ति, भगवत प्राप्ति। कियाकि अन्य जोनी जे छै, कुकुर बानर जानवर पशु पक्षी, ओहि जोनी में हम अनंत अनंत भोग केलहुँ। भोग करे के लेल पशु पक्षी जानवर के शरीर भेटल छै। बानर जतेक चाहे फल फूल खा सकैए, जकरा अंगना के मोन हेतै रोटी चोरा के खा सकैए, जकरा आंगन के मोन हेतै गहूम खा सकैए, ओकरा कोनो कंट्रोल नहि छै, ओकरा पर मे कोनो कानून नहि छै। एहि देश के संविधान छै लेकिन बानर पर संविधान नहि छै। कुकुर चाहे तऽ 20 टा बियाह करे, 25 टा करे, 32 टा करे, कोनो कानून नहि छै ओकरा पर। संतानो पर मे धीरे धीरे कानून बनि रहल छै, एहिसँ बेसी हैत तऽ सरकारी सेवा समाप्त भऽ जायत। तऽ संतानो के एकटा लिमिट छै मनुष्य समाज में, बानर कुकुर के कोनो लिमिट नहि छै। तऽ जानवर के जीवन भोग के लेल छै, पशु पक्षी के जीवन भोग के लेल छै, लेकिन ई मानव जीवन जोग के लेल छै, ई भोग के लेल नहि छै। तऽ चाणक्य जी महाराज कहै छथिन, आहार निद्रा भय मैथुनम च सामान्य मेतद पशुभी नरानाम। चाणक्य जी कहलखिन जे मनुष्य ककरा कहबै, जानवर ककरा कहबै, क्रियाकलाप तऽ एके रंग देखै छी। आहार निद्रा भय मैथुनम च, भोजन हमहूँ आ करै छी ओहो करै छी, सुतै छी हमहूँ आ ओहो सुतै छी, ओकरो डर होइ छै हमरो अहाँके डर होइए, भाय हरेक व्यक्तिमे छै। हमहूँ अहाँ संतान उत्पन्न करै छी ओहो संतान उत्पन्न करै छी, हमरो अहाँके मोह है ओकरो मोह छै, तऽ फेर जानवर आ मनुष्यमे अंतर की भेलै महाराज? इतनी अंतर छै ने जे सिंह नहि है माथामे, पाछूमे नांगेर नहि है, सएह ने, पूछ नहि है। यदि ई दूटा चीज सेट कऽ देल जाय तऽ कोनो खास बेसी अंतर नहि छै। तऽ कहलखिन महाराज, ज्ञानवान मानव प्रोक्तो ज्ञानहीन पशु स्मृत। जानवर ककरो पढ़ा नहि सकैए, जानवर ककरो रास्ता नहि देखा सकै जे ए बाटे जेबै तऽ अहाँके चनका बलाट बाटे ए बाटे जेबै कि ए बाटे जेबै तऽ ईसापुर बाटे जेबै। कतबो विपत्तिमे पड़ल रहबै तऽ टॉर्च आबि कऽ नहि देखा देतो, या कतबो भूख लागल रहत तऽ कतौ से आनि कऽ अहाँ लगमे नहि दऽ देतो। ई ओकरामे नहि छै, ओकरामे ई संस्कार नहि छै। जो दीन दुखी भूखल को खुआ देतै कि ओकरा सद्ज्ञान दऽ देतै, नीक रास्ता देखा देतै, ई ज्ञान ककरामे छै? ई ज्ञान मनुष्यमे छै, मानवमे छै। तैं नर यदि चाहे तऽ नारायण बनि सकैए, दोसरके नारायण बना सकैए। दुर्गा सप्तशतीमे सेहो ई बात कहलखिन हेँ। भगवानक पूजामे सत्यनारायण भगवानके कथामे सेहो कहै छथिन, जिनका नीक वचनसँ यदि कोनो व्यक्ति नीक रास्ता पर चलै छथि ओ नारायणके समान छथि। यदि अहाँके द्वारा ककरो कल्याण भऽ गेलै तऽ नारायणके संज्ञा भऽ जाइ छै। तऽ मनुष्य जन्म के सार्थकता कथी में छै? तऽ 84 लाख जोनी से यात्रा कऽ रहल छी भगवान के प्राप्ति करबा के। जीवन के परम लक्ष्य छियै भगवान, एहि जीवन के लक्ष्य संसार नहि छियै। ठीक छै, अहाँके लगैत हैत जे प्रवचन दऽ रहल छथिन ई, अपनो तऽ वएहमे लागल छथि, लेकिन एहि चीजके विचार करियौ। हम संसार के सबटा सुख साधन हम जमा करै छियै सुख के लेल, बियाह करब सुख के लेल, संतान उत्पन्न करब सुख के लेल, गाड़ी घोड़ा मकान एसी पलंग पंखा सब किछु। लेकिन एक दिन समय अबै छै व्यक्ति के तऽ पश्चाताप करै छै जे जे चीज जीवन में केलहुँ ओहिसँ शांति नहि भेटल हमरा, एहिसँ हमरा सुख नहि भेटल हमरा। नाना तरहक उद्यम केलाके बादो सुख नहि भेटै छै, ओ सुख जाके भेटै छै मंदिर पर जाके। वृंदावन गेल तऽ ओतऽ आबैके मोन नहि होइ छै, अयोध्या गेल तऽ आबैके मोन नहि होइ छै। सिमरिया में लोग एक मास खोपड़ी में जाकर रहे, ओ सुख गाम पर नहि भेटै छै लोकके। ओतऽ तऽ साधन नहि छै, लेकिन ओतऽ धर्म छै, तऽ धर्म क्षेत्र में जाके व्यक्ति के परम शांति भेटै छै। संसार के जे हम अहाँ वस्तु में सुख ताकै छियै शांति के लेल, जे शांति है तो शांति नहि भेटै छै लोकके। शांति कतऽ भेटै छै? भगवान के चरण में जाके, शरण में जाके। जाबे भगवान के शरण में व्यक्ति नहि जाइ छै ताबे परम शांति नहि भेटै छै। अहाँ गौर करियौ, एहि विषय पर में चिंतन करियौ। मंदिर पर जाके हमर अहाँके मन किया एकाग्र भऽ जाय, ओतऽ जाके किया रमि जाय, ओतऽ आबैके मोन किया नहि होइए? संसार में तऽ बड नीक संबंध रहै छै लोकके बड़ कनियामे बाल बच्चामे, लेकिन लोकके मोन टूटि जाइ छै। जाके अनुकूल नहि भेल तऽ लोक कहै छै बियाह कऽ के की केलहुँ, जीवन बेकार भऽ गेल। एहि संतानके जन्म दऽ के की भेल, जीवन बेकार भऽ गेल। यदि कोनो मामला गड़बड़ाइ छै तऽ घर बना कऽ की भेल, बेकारमे पाइ फसेलहुँ। हरेक चीज। और अंत काल में एगो व्यक्ति सोचै छै कि आइ यदि हम भगवान के भजन केने रहितहुँ, भगवान के शरण में गेल रहितहुँ, तऽ आइ हमरा जीवन में एहि तरहक कष्ट नहीं होइत है। विभीषण जी महाराज के कोन सुख के कमी रहे, भरत जी महाराज के कोन सुख के कमी रहे? माय के सेहो इच्छा रहे, पिताजी के सेहो दऽ देलखिन वचन, गुरुजी सेहो कहलखिन गद्दी पर बैसू, लेकिन भरत जी महाराज अयोध्या के राज सिंहासन के त्याग कऽ लेला। अरे 5 वर्ष के लिए लोक के मुखिया बनायल जाइ छै, से लोक ओकर अलग एकटा नशा छै। 14 वर्ष के लेल अखंड भारत वर्ष के साम्राज्य ककरो भेट के सामान्य बात छै। एक छत्र सम्राट भरत जी महाराज के घोषित कऽ देल गेलै, लेकिन भरत जी महाराज कहै छथिन आपन दारुण दीनता सबही कहूं समुझाए, देखे बिन रघुनाथ को जिय की जरनी न जाए। एहन राजसी ठाट बाट भेला के बादो भरत जी महाराज को सुख नहीं भेटलनि। भरत जी महाराज कहलखिन जाबे रघुनंदन सरकार के दर्शन नहीं है ताबे हमर जे हृदय में जे ज्वाला जरि रहल है, अग्नि जरि रहल है, वो शांत नहीं है। ताहि दुआरे हित हमार सियपति सेवकाई, हमर सबके वास्तविक में कल्याण भगवानक भक्ति में। भगवान के भक्ति करे के लेल साधन भेटल है। जेना मंदिर पर जेबै पूजा करबै तऽ ओहिके लेल स्टॉल सब दुकान सब लागल रहै छै जे कतहु पानि लऽ लिअ, कतहु फूल लऽ लिअ, मिठाइ प्रसाद लऽ लिअ, कनि विश्राम कऽ लिअ। लेकिन आब हम अहाँ गेलहुँ मंदिर पर मे, मंदिर मे दर्शन करै लए भगवान के, तऽ जाइते काल मे मोन बना लै छै अबै तऽ ई चीज किनबै, अब एबै तहन ई चीज किनबै, आबै काल मे ई चीज लेबै। तऽ मंदिर मे भले 5 मिनट समय दो, फेर मोनमे इहो होइत रहै छै जेबै आ कहीं बिका जाय सामान तऽ टेंशन रहै छै। ओ जे चूड़ी देखलियै समझेबै ताबे तऽ बिकाइए नहि जाय। मंदिर पर पूजो मे नहि मोन लगलै, एलै तखन यदि चूड़ी नहि भेटलै तऽ भरि रास्ता मोन व्याकुल, फलाना छी फलाना छी। ठीक तहिना दुनिया छै, ई संसार भेटल भजन करैके लेल। बियाह करू, पत्नियों के कहियोन भजन करै लए, संतान उत्पन्न करू, हुनको धर्म विद्या सिखाओ, धर्म प्राप्ति विद्या प्राप्ति जस प्राप्ति, समाज परिवार सबको भजन में लगाओ, पूरा समाज भजन करते। लेकिन आए थे हरि भजन को ओटन लगे कपास। सिद्धांते चेंज भऽ जाइ छै महाराज, संसारक सिद्धांत चेंज भऽ जाइ छै। परसू हम सब गेल रही मुजफ्फरपुर, परम संत शिरोमणि श्री राघवाचार्य जी महाराज अयोध्या से आयल छथिन कथा के लिए। हमरा सबके आमंत्रित केने रहे तो ओहिमे जजमान परिवार हम सब गेल रही। बड़ा सुंदर बात कहलखिन, 2 मिनट हमरो बाजे के अवसर प्राप्त भेल। तऽ ओहिमे टॉपिक प्रारंभ के लिए भाग्योदयन बहुजन्म समर्जितेन सत्संगमम च लभते पुरुषो यदावेद। ओ इएह चीज के रिपीट केलखिन प्रवचन। जीवन के सर्वोत्कृष्ट भाग्य छियै जे भगवान के भक्ति हृदय में प्रकट भऽ जाए, कथा में रुचि बढ़ि जाए, कथा सुनै में मोन लागि जाए और कथा सुनै के लेल भेट जाए, सत्संग भेट जाए। तो कहलखिन महाराज संतान संसार में संपैत संतान धन ई ककरो भेट जाइ छै। कहलखिन ककरा भेट जाइ छै? तो सुतदारा और लक्ष्मी पापी के भी हो। संतान और पत्नी पापियों के भेट जाइ छै महाराज। सुतदारा और लक्ष्मी पापियों के भी हो, लेकिन संत समागम हरि कथा तुलसी दुर्लभ दो। संतक दर्शन और भगवान के कथा के श्रवण ई चीज दुर्लभ छै, जगत में सबके प्राप्त नहीं होइ छै। लाखों हजारों रुपया लोग खर्च कऽ ले, एक एक दिन में श्रीदेवी जी सबके बजा के लोग डिस्को डांस देख के अपन लाखों रुपया खर्च कऽ ले। रंगमंच सब चौकी तोड़ नाच भऽ जाइ छै, अहाँके विवाह दान सब में लाखों खर्च भऽ जाइ छै। लेकिन जीवन में सत्संग ओकरे प्राप्त हेतै जकरा पर भगवान के अतिशय कृपा हेतै। सत्संगति दुर्लभ संसार, सत्संगति दुर्लभ संसार, सत्संगति दुर्लभ संसार, सत्संगति दुर्लभ संसार। निमिष दंड भरी एको बार, निमिष दंड भरी एक बार। सत्संगति दुर्लभ छै। सत्संग नीक संग बड़ा दुर्लभ छै। भगवान के कथा कते दुर्लभ छै? तो दुर्लभैव कथा लोके श्रीमद् भागवतोद्भवा कोटि जन्म समुत्थेन पुण्येन एव तु लभ्यते। एहि जगत में और कोनो चीज दुर्लभ नहीं कहलखिन, संतान दुर्लभ नहीं कहलखिन, संपत्ति दुर्लभ नहीं कहलखिन, कोनो चीज दुर्लभ नहीं। लेकिन जखन दुर्लभ कहलखिन तो कहलखिन भगवानक कथा दुर्लभ है, ई सबके नहीं भेटै छै, सबके नहीं भेटै छै। एकर अर्थ की छै? एहिमे एहिमे बैसू, एहिमे कथा इम्हर भऽ रहल छै। हाँ। कहलखिन महाराज कथा दुर्लभ किया छै? कहलखिन कथा एतेक दुर्लभ छै जे एतऽ बैसलाके बादो कथा सुनल नहि छै। एतऽ बैसलाके बादो लोक रमझौआमे लागल रहैए, अपने तऽ लगले रहैए, दोसरोके लगा दै छै रमझौआमे। अपराध लगै छै। केहन अपराध लगै छै? तऽ कहलखिन निद्रा भंग कथा छेदो दंपत्यो प्रीति भेदनम शिशु मातृ विभेदश्च ब्रह्महत्या समम स्मृतम। ब्रह्महत्या सनक दोख लागि जाइ छै। यदि अहाँ बात करबै, गप करबै, दोष लागि जाइ छै। सुतल व्यक्ति के जगबे वाला के, कथा में हल्ला करे वाला के, बात करे वाला के, बड़ कनिया के झगड़ा लगबे वाला के, माय बेटा के कलह करबे वाला के ब्रह्महत्या सदृश पाप लागि जाइ छै। अगर भगवानो बीच में एतैथ तो भगवान के आसन नहीं भेटतै। भगवान के आसन कखन भेटै छै? कथा से पहिले भेट जाइ छै। या यदि फिल्म चला देल जेतै अहाँके पर्दा पर में तो केओ गप करतै? नाटक चलैत रहतै ओहि कला में लोक गप करै छै, होइत रहै छै आँखि घोसिया दियौ ओहिमे, या तऽ टीवी उठा के राखि लियै आँखिमे, नहि तऽ अपने घुसि जाइ। ओहि कला में लोक नहि देखबै अहाँके पलक इम्हर नहि इम्हर नहि आयत। देखबै धियापुताके हाथमे मोबाइल दऽ दियौ तऽ तकबे नहि करत कतहु, आँखि एना कऽ फाड़ने रहै छै। लेकिन वएह फेर भगवानक कथामे तऽ कहलखिन महाराज पूर्व जन्म के पाप ते हरि चर्चा न सुहाय। पूर्व जन्म के पाप के कारण व्यक्ति के भगवानक कथा बढ़िया ओहो काल में अपन गप कऽ लेलक, संसारक चर्चा कऽ लेलक। बलराम भैया भखरैन से एलखिन कथा सुनै के लेल, सामने बैसल तीनू बच्चा छै मधेपुर भखरैन से। मधेपुर भखरैन बुझलियै ने, रहुआ संग्राम, रहुआ भखरैन। तो जरूरी नहीं छै अहाँके अंगना परिवारों के लोक एतऽ आयल हेता कि नहि, बैसै के लेल सुनैत हेता कि नहि हेता। अयलाके बादो आयल तऽ हेता कथे दुआरे, परिवार आंगनमे भऽ रहल कथा तऽ चल, खाय कलामे जरूर भेटता हो, लेकिन जरूरी नहि छै जे कथा सुनै कलामे भेट जेता। अंतिम दिन भोज कालमे भेट जेता गामक लोक, लेकिन कथा लाग भऽ सकै लोकके खराब लागनि तऽ लागनि तऽ लागनि। ई सब चीज लगैए वाला चीज छै। दवाइ जतेक कटकटा के लगै छै ओतेक जल्दी फायदा करै छै। लेकिन भऽ सकै भागवत नहि सुनल हेतै। और ई केहन बड़भागी संत छथि, भक्त छथि, 35-40 किलोमीटर गाड़ी चला के और प्रत्येक दिन अखन पंडोल में कथा भेलै ताहिमे एलखिन कथा सुनैके लेल। ताबत सोचियौ कतेक गर्मी, प्रचंड गर्मी, आ ताहिमे गाड़ी चला के। ई अर्थ की छै महाराज? भगवान के कथा के श्रोता अखनो छथिन, रसिक श्रोता छथिन। भोला बाबा जखन सुनै छथिन कतौ कथा होइ छै तऽ पार्वती मैया के लऽ कऽ बसहा पर बैस के जाइ छथि कथा सुनै के लेल। भक्तमाल ग्रंथ में चरित्र अबै छै, एक बेर भोला बाबा जाइत रहथिन बसहा पर बैस के, एहिना ऊँचगर एकटा घरारी रहे, माटि रहे खूब ऊँच के, अपन ढेरियायल 10 ट्रैक्टर ऊँचगर, तो भोला बाबा उतरि के आबि कऽ प्रणाम केलखिन ओहि जगह। फेर कनि दूर आगू गेलखिन, फेर एकटा घरारी देखलखिन, ओकरो प्रणाम केलखिन। पार्वती मैया पुछलखिन, स्वामी क्षमा करब हमरा, एतऽ तऽ नहि कोनो देवता, नहि कोनो महात्मा, नहि कोनो मंदिर, अहाँ किनका प्रणाम केलियनि एतऽ जाकऽ? तो भोला बाबा कहलखिन, प्रिय, एहि जगह पर 10,000 वर्ष पहिले भगवान के भागवत कथा भेल रहे, तैं हम प्रणाम के, ई जगह एते पवित्र भऽ गेल। आ कहलखिन एतऽ? तऽ कहलखिन एतऽ 10,000 वर्ष के बाद हेतै, अखन भेलै नहि। लेकिन ओहि जगह पर जाके भोला बाबा अपन हाजिरी लगा दै छथिन। तऽ सोचियौ एहि जगह पर आबि कऽ 10,000 वर्ष पहिले हाजिरी लगेने हेता ओ, ताहि दुआरे एतऽ कथा भऽ रहल छै। एकर अर्थ छै जे भोला बाबा जतऽ जाके प्रणाम कऽ दै छथिन भगवान के, ओतऽ कथा करबऽ पड़ै छै, कियाकि भोला बाबा एहन रसिक श्रोता छथि। Kailash minus degree temperature AC room में रहे वाला जखन सुनलखिन जे नासिक पंचवटी में अगस्त जी कथा सुना रहल छथिन, तऽ सती महारानी के जबरदस्ती लऽ के चलि गेलखिन। सती महारानी कहलखिन अखन गर्मी के मास छै, अखन किया जाय, ठंडा महीना में जायब कथा सुने के लेल। लेकिन तैयो बोलावा लऽ के चलि गेलखिन। ई होइ छै प्रेम, हरेक चीज के प्रति प्रेम होइ छै सबके। जकरा चसक लागि गेल चौक पर का चाय के, तऽ 3 बजे दुपहरिया में पहुंच गेल चाय पीबै लए। जकरा चसक लागि गेल चौक पर का पान के, ओकरा घर में भले खिलबिट्टी में पान लागल रहो, लेकिन जाबे चौक पर नहीं खायब ताबे मोन नहीं मानत। ककरो समोसा के आदत छै। सब चीज अपन अपन लोक के जे छै से प्रेम छै महाराज। जे भगवानक भक्त छथिन हुनका कथे के प्रति प्रेम छै। मनुष्य जीवन के सफलता छै भगवान के प्राप्ति में, कियाकि जावे भगवत प्राप्ति नहीं है ताबे भटकैत रहब। हम भटक रहल छी, जन्म जन्मांतर से भटक रहल छी, एक जन्म के बात नहीं छै। सुत बित नारी भवन परिवारा, हो ही जाहि जग बारंबारा। एक बेर पत्नी नहीं भेटलथि, एक बेर ब्याह नहीं भेलै, एक बेर धिया पुता नहीं, एक बेर परिवार नहीं, असंख्य बेर, अनंत बेर जन्म जन्मांतर से यह नाटक खला रहल छै। तो भगवान के बड़ा हंसी लगे छै ने, देखियो एकरा हम दिलिए मानव शरीर एते दुर्लभ, मनुष्य जीवन तो बड़ा दुर्लभ छै मानव जीवन, और मानव जीवन प्राप्त कऽ के ई रमझौआ में लागल है। आ जाबे भगवान के प्राप्ति नहीं है ताबे ई मानव जीवन ई संसार चक्र से हमर अहाँके जे नाटक है से बंद नहीं है। जाबे बढ़िया से रिजल्ट नहीं निकले छै तऽ बार बार परीक्षा देबऽ पड़ै छै ने। यदि अहाँ नीक नंबर से पास नहीं करबै तऽ बार बार अहाँके परीक्षा देबऽ पड़त ने। ठीक तहिना यदि मनुष्य जीवन के सफलता नहीं प्राप्त भेलै तऽ फेर पुनर्मुस्को बाबा बार बार। एकटा महात्मा जी जंगल में भजन करैत रहथि, एकटा मूस दौड़ल एलनि, महात्मा जी महात्मा जी रक्षा करिए रक्षा करिए रक्षा करिए। महात्मा जी कहलखिन क्या हुआ? देखियो नहीं बिलायर हमरा मारि रहल है, बिल्ली खा जाएगी। महात्मा जी कहलखिन त्वम बिडाल भव, तूहू बिलायर भऽ जो। ओ कहलखिन बिलायर भऽ गेलै मूस, मूस अपन स्वच्छंद विचरण करऽ लागल। कनि दिन फेर दौड़ल एलनि, गुरुजी बचाओ बचाओ, कुकुर मारि देत। कहलखिन त्वम कुकुरः भवः, जो कुकुर भऽ जो। भेलनि जे अपन की एकरा भी बचाओ, एकरा पोसू, एकर माया में पड़ू। भरत जी महाराज एकटा हिरण के मुंह में पड़ला से हिरण भेला, एहि बिलहर के चक्कर में पड़ब, एकरा कहबै नहीं नहीं हमरे लग में तू रह, अब हमरे कुटिया में, बिलहरिये के चक्कर में रहि जा, भजन नहीं कयल हैत। महादेवो तहिना करै छथिन। महादेव लगमे जे केओ जाइ छनि तऽ तुरन्त अपन ओकरा जे दऽ दै छथिन सब चीज, जे लमा से ले आ जो एतऽसँ, कियाकि भजन छूटि जायत ताहि दुआरे। तैं महादेव ठोकि बजा कऽ नहि देखै छथिन, जे मंगलक से दऽ देलहुँ। अंधेर नगरी चौपट राजा, टके सिर भाजी टके सिर खाया, जेल में से ले। लेकिन भगवान के लगमे से नहि बात छै। आब ओ कुकुर भऽ कऽ विचरण करऽ लागल। एक दिन ओकरा बाघ खिहारि देलकै अहाँके। महात्मा जी फेर आशीर्वाद देलखिन, तूहू भाग बाघ भऽ जो। बाघ बनि कऽ घूमऽ लागल। एक दिन सिंह रबारि देलकै, जंगल के राजा। तऽ कहलखिन ठीक छै, तूहू सिंह भऽ जो। आब जे सिंह भेलै तऽ महाराज ओहि जंगल में महात्मा जी के चर्चा होबऽ लगलै। महात्मा जी बड़ा अलौकिक छै। बच्चा सबके शांत करो कनी, बच्चा सबके ठीक से बैसाओ। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय श्री राधे श्याम। महात्मा जी के चर्चा, जे महात्मा जी केहन जोगी छथि, देखियौ एकटा मूस के सिंह बना देलखिन। तो ओ जे गली से निकले सिंह तो लोग कहे पहले मूसे रहे, आब कनी शेर भऽ गेलै। मने ओकर जे मोजर हेबाक चाही, जे ओकरा से डरेबाक चाही, से लोग ओते नहीं डरे, कहे ई तऽ पहले मूसे रहे, आब भऽ गेलै शेर ही। ओकरा बड़ा ग्लानि हेबऽ लगलै जे हमरा महात्मा जी के कारण हमर जस प्रतिष्ठा नहीं भेट रहल है, आ सबटा जस तऽ गुरुए जी लूटि रहल छथि, से नहि तऽ गुरुजी के मारिए दिए, गुरुजी के मारि दिए। तो एक दिन गेल अहाँके महात्मा जी के जे आइ अहाँके हम खा लेब, कियाकि अहाँ द्वारे हमर जस प्रतिष्ठा नहीं है। तो महात्मा जी कहलखिन पुनर्मुस्को भव, फेर से मुस बाजो। तुरंत मुस भऽ गेल। तहन ओ लागलै कान, नहीं नहीं हमरा गलती भऽ गेल। कहलखिन नहीं आब नहीं चांस भेटतौ, कियाकि तोरा हम बना के देखलियो। तो वह स्थिति हमर अहाँके है। हम अहाँ हरेक जोनी में जखन मच्छर रही, कई बेर मच्छर बनलहुँ तऽ भगवान से प्रार्थना केलियै, सरकार जतऽ जाइ छी एके चमेटा में मारि दैया, कनि कृपा करियौ। कहलखिन जो, ताहि बाद माछी बनि जो। सरकार फेर जे छै से अगरबत्ती जरा के हमरा मारि दैया। कहलखिन ठीक छै, से ऊपर बन, फतिंगा बन, तितली बन, पक्षी बनि जो। धीरे धीरे प्रमोशन होइत गेलै महाराज। जय जय जोनी में से भगवान से प्रार्थना के लिए, हरेक जीव भगवान से प्रार्थना करी छथिन ने, सब भगवान से कनेक्शन सबके छै, गाछो वृक्ष भगवान से प्रार्थना करी छथिन। तऽ धीरे धीरे ओकर प्रमोशन होइत गेलै अहाँके। जहन मनुष्य बनलै तऽ भगवाने के उठा कहलखिन आब अहाँके नहि मानब, अहाँके भजन किया करब। लोक कहै छै ने भरि दिन हम भजने कीर्तन करैत रहब कि हमरा काजो है घर, हमरा संसारक काजो करबाक है। तऽ भगवान कहै छथिन पुनर्मुस्को बाबा, चल फेर से मच्छर बन। फेर से वापस पवेलियन लौट के back to pavilion, no chance any, अपन फेर से घसैत रहू। जीवन में अगर चाहे छी जे पुनर्मुस्को भवन नहीं हेबऽ पड़े, तो सबसे पहले भगवान के चिन्हियौन जे भगवान के छथिन। तो कहलखिन सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे। भगवान सच्चिदानंद छथि, सत्यचित आनंद छथि, वह सत्य छियै, तो वह ज्ञान छिया और वह आनंद छिया, जिनका जखन चिन्ह गेलियनि, सत्य मने जान लेना, तो जीवन में अहाँके ज्ञान भऽ जायत। और जखन जीवन में ज्ञान भऽ जायत, वास्तविक ज्ञान, तखने जीवन में आनंद भेटत, नहीं तऽ एहि दुनिया में सुख दुख में लटायल रहब, भटकैत रहब। तो भगवान की करै छथिन? कहलखिन महाराज पूरा दुनिया के निर्माण, पालन और संहार। चेला सब पुछलखिन गुरुजी भगवान के शरण में जे जेबनि ताहिसँ की प्राप्त हेतै हमरा सबके? कहलखिन बच्चा एक जन्म से तऽ कर्म नहि कऽ रहल छह तू सब, जन्म जन्मांतर से कर्म कऽ रहल छी। मच्छरो जखन रही तखनो कर्म केलिए, कतौ से ककरो खून पी लेलिए, फूलों में का रस पी लिए, आदमियों को खून पी गेलिए। तऽ सुख आओर दुख पुण्य पाप तऽ हरेक जोनीमे होइत रहलै अहाँके। ओहिके कारण व्यक्तिके कर्म बढ़ैत गेलै। जे कर्म करैत करैत जीवनमे पाप आओर पुण्य रूपी कर्म करैत करैत व्यक्तिके जीवनमे ताप बनि जाइ छै नाना तरह। हम गीत गबै छियै ने, दुख दूर करू जननी संताप बहुत देलहुँ। संताप मने की? आब कष्टक ढेरी भऽ गेल, पहाड़ भऽ गेल। एकटा भेलै नॉर्मल पाप, जे अहाँके नॉर्मल दुख भऽ गेल, बस भऽ गेलै, समाप्त भेल। आओर एकटा होइ छै बहुत रास जन्म जन्मान्तरके जे पाप जमा भऽ जाइ छै, ओ ढेरी भऽ गेलै, पाप नष्टे नहि भऽ रहल छै, ओ भऽ गेलै संताप। चारू दिससँ देबऽ लगै छै कष्ट, चारू दिससँ। जखन बाढ़ि आबि जाइ छै, अहाँ इम्हरसँ खिड़की बन्द करबै तऽ ओहि खिड़कीसँ पानि आबऽ लागत, ओहि खिड़कीसँ पानि आबऽ लागत। घरमे आगि लागत, इम्हर मिझेबै कि इम्हर धधरा, इम्हर मिझेबै तऽ इम्हर धधरा। तहिना संताप जखन जमा भऽ जाइ छै, कतबो धर्म कर्म करैत रहबै तऽ अहाँके जल्दी ओ बैलेंस नहि होइत रहै छै। आगि जखन भीषण लागि जाइ छै ने, तऽ पानिओ पेट्रोलेके काज करऽ लगै छै। गैस सिलेंडर विस्फोट करतै, ओकरा जे जाकऽ अहाँ पानि ढारबै तऽ आओर पजरि जाइ छै, छै कि नहि? ओकरा कम्बल से झाँपऽ पड़ै छै महाराज, भयंकर चाही ओकरा आवरण, तखन जाकऽ ओ शान्त होइ छै। भयंकर आवरण की छियै? भगवानक शरणागति। गुरुजी जखन मंत्र दै छथिन तऽ कम्बले लऽ कऽ झाँपि कऽ दै छथिन, जे बाहरक लोकके पता नहि चलू की हरी भीतर में जायके लागल छै, से शान्त भऽ जाओ, तैं कम्बल लऽ कऽ झाँपि दै छथिन। और अहाँ गैस सिलेंडर में देखबै, जा कि ओ प्रारंभ होइ छै, कम्बल लऽ कऽ झाँपि दियौ ओकरा, भिजा कऽ तुरंते बंद भऽ जायत। ई जे ज्वाला जन्म जन्मांतर के छै, से केना समाप्त हेतै? तऽ श्री कृष्णाय वयम नुमः, तापत्रय विनाशाय श्री कृष्णाय वयम नुमः। भगवान के शरण में आबि जाओ आ भगवान के नाम जप केनाइ प्रारंभ कऽ दियौ, कीर्तन प्रारंभ कऽ दियौ, नाम लेनाइ। भवसागर में, पोखरि में, इनार में डूबैत रहबै तऽ लोक के चिकरै छियै कि नहि? कि अहाँ चुप रहबै तऽ लोक बुझि जेतै। एतऽ बहुत लोक एहनो होइ छै, ओ कहत हम मोने मोन भगवानके बड्ड नाम लै छियै। मोने मोन इनारमे डूबल छियै, कहबै मोने मोन मुखिया जी बचाओ, प्रोफेसर साहब बचाओ, नागेंद्र बाबू बचाओ। के बचबै लेथिन यौ? मोने मोन अहाँ चिकरैत रहबै तऽ हेतै यौ? सम्भव छै कि महाराज जी गलत कहै छी? आ मोने मोन कहबै भूख लागि गेलै, बुझतै? कते आदमी बुझतै से कहू। मोने मन कहबै जाड़ भऽ रहल है, के बुझतै? कहऽ पड़तै। बच्चा छी तऽ माय बुझि जेतै, लेकिन जखन पैघ भेलहुँ तखन पैघ भेला पर ओहो बच्चाके अपना मायके कहऽ पड़ै छै, अपने मने नहि सबटा काज भऽ जाइ छै। ठीक तहिना भगवानके नाम पुकार, दुनिया कतबो पुकार करबै, एक दिन आबि जायत, 2 दिन आबि जायत, तेसर दिन नहि आयत। एकटा रहै बकरी चरबै वाला, ओ अहाँके अनेरो जंगलमे हल्ला कऽ दे, सिंह आ गया, सिंह आ गया, सिंह आ गया। लोक सब दौड़ जाय, आबैत गए, ठकि लेलियो, ठकि लेलियो, रोहिना झूठे झूठे। एहि तरह 2-3 दिन ओहिना मजाक केलकै अहाँके। चारम दिन वास्तविकमे सिंह आबि कऽ एकटा बकरीके पकड़ि लेलकै, कतबो चिकरल केओ नहि एलकै, झूठे। तऽ संसारक लोक कहाँ एक दिन कहबै सहायता कऽ देत, 2 दिन तऽ कऽ देत, तेसर दिन कहत कि लगे हिनका हम जौन भऽ गेल छियनि की बार बार हमरा कहि रहल छै। लेकिन भगवान केहन छथिन से कहू? जन्म जन्मांतर से अहाँ दिन राति चिकरैत रहबनि और दिन राति हुनका नीक लगै छनि, हुनका खराब नहि लगै छै। एतऽ यदि बच्चा 5 बेर माय कहि दौ तऽ 6ठम बेर माय कुटि देतै सीधे। माय माय सुनै लेल माय ललाइत रहै छै ने, बच्चा है तऽ हमरा माय माय कहत। आ वएह जखन उपद्रवी भऽ जाइ छै, देलक कोनमे लऽ जाकऽ करकरा देलक। संसार यह चक्र छियै महाराज, केओ नहि छै। लेकिन दिन राति भगवान के अहाँ पुकार करैत रहियौन, सूतल उठल बैसल कुहरै छी, कतौ जाइ छी, लेकिन भगवान के खराब नहि लगै छै दिन राति। तैं भगवान के नाम के पुकार करियौन। और भगवान के नाम के शरणागति जे लऽ लै छथि, हुनकर जीवन उद्धार भऽ जाइ छनि, ओ भवसागर से पार भऽ जाइ छथि। मनुष्य जीवन के सफलता यह छियै। अजामिल एक बेर अपन बेटा के नाम कहलखिन नारायण। म्रियमाणो हरेर नाम गृणन पुत्रोपचारितम अजामिलो अप्यगाधाम किम पुनः श्रद्धया गृणन। तो भगवान अपन दूत को पठा देलखिन। जे प्रेमो से नहीं कहलके, जकरा लग में श्रद्धा नहीं रहे, जकरा लग में विश्वासो नहीं रहे, अहाँके तऽ बुझल है, भगवानके नाम एहन छियै। हमरा अहाँके बुझल है ने रामकृष्ण नाम, ओकरा सेहो नहि बुझल रहै नारायण भगवानेके नाम छै। एते पाप कऽ लेने रहै तो बेटाके चिकरलकै, बचा जमदूत लऽ जा रहल छै हमरा मारि के। ओ बेटा सोचलक भने लऽ के जा रहल छै, खाली हमरे चिकरैत रहैए। 10 भैंची ककरो नहि कहै छै, दिन राति खाली हमरे कहैत रहैए, भने बुढ़वा के लऽ के जेतै अपन, हाँ मरि जाए से बढ़िया। तो ओ नहि एलनि दौड़ के, जकर केओ नहि छै तकर भगवान छथिन। भगवान देखलखिन जे जखन एकरा आब दुनिया के लोग ठुकरा देलकै, आ एकर केओ नहि छै, तो भगवान स्वीकार, मेरा कोई न सहारा बिन तेरे, नंदलाल सबरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे, नंदलाल सावरिया मेरे। मेरा कोई न सहारा बिन तेरे, नंदलाल सबरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे, नंदलाल सावरिया मेरे। मैं दर दर भटक रहा जग में, मैं दर दर भटक रहा जग में। मैं दर दर भटक रहा जग में। मैं दर दर भटक रहा जग में। छाए घन घोर अंधेरे, छाए घन घोर अंधेरे। मेरा कोई न सहारा बिन तेरे, आए घन घोर अंधेरे। मेरा कोई न सहारा बिन तेरे, नंदलाल सवरिया मेरे। मेरा कोई न सहारा बिन तेरे, नंदलाल सावरिया मेरे। मेरा कोई न सहारा बिन तेरे। मैंने मानव जीवन है पाया, मैंने मानव जीवन है पाया। मैंने मानव जीवन है पाया। मैंने मानव जीवन है पाया। फिर भी मैं नहीं सुख पाया, फिर भी मैंने नहीं सुख पाया। अब आन पड़ा दर तेरे, अब आन पड़ा दर तेरे। मेरा कोई न सहारा बिन तेरे, अब आन पड़ा दर तेरे। मेरा कोई न सहारा बिन तेरे। नंदलाल सवरिया मेरे। मेरा कोई न सहारा बिन तेरे। नंदलाल सावरिया मेरे। मेरा कोई न सहारा बिन तेरे। मेरा कोई जन्म जन्मांतर से हम अहाँ भटकि रहल छी। और वास्तविक में जावे जीव भगवान के शरण में नहीं जाइ छै ताबे कल्याण नहीं होइ छै। भगवान सुखदेव जी महाराज तैं एहि संसारिक जीव के कल्याण के लेल, कलयुगी प्राणी के कल्याण के लेल श्रीमद् भागवत महापुराण के प्रकट केलखिन हैं, जे वेदव्यास भगवान हुनकर पूज्य पिताजी के मुखारविंद से हुनका प्राप्त भेलनि। यम प्रव्रजंत मनुपेत मपेत कृत्यम द्वैपायनो विरह कातर आजुहाव पुत्रेति तन्मय तया तरवो विनेदुस्तम सर्वभूत हृदय मुनिमान तोष। एहन जे सुखदेव जी महाराज जे कण कण में व्याप्त छथि, सर्वत्र व्याप्त छथि, हुनका प्रणाम केलखिन। नैमिषारण्य में सूत जी महाराज गद्दी पर बैस के सौनक सौनक ऋषि और 88,000 महात्मा के भागवत के कथा सुना रहल छथिन। नैमिषे सूतमाशेणम अभिवाद्यम महामतिम कथामृत रसास्वाद कुशल सौनको ब्रवीत। सौनक जी महाराज वयोवृद्ध छथि, सूत जी महाराज जवान छथि, नव वयस्क छथि, लेकिन ज्ञान वृद्ध होय के कारण हुनका आसन देल गेलनि। हुनका से बहुत रास प्रश्न केलखिन। सौनक जी महाराज कहै छथिन, हम सब अज्ञानी छी और अहाँ लगमे करोड़ों सूर्य के समान ज्ञान है, तैं हमरा कथाके सार तत्व सुना दिअ जे हमरा सबके हृदयके पवित्र कऽ दे। आज एहि कलयुगमे लोक सब केना रहै छथि? जे भगवान के भक्त छथि ओ कलयुग के पाप प्रपंच में केना जीवन यापन करै छथि, केना भक्ति करै छथि, से हमरा कहू। और ओतबी नहि, भक्ति युक्त मनस्कानाम स्पर्शनेन प्रभुर्भवेत्। जकरा जीवन में भक्ति आबि जाइ छै ओ व्यक्ति विवेक के प्राप्ति केना करै छथि, से हमरा कहू। ई घोर कलयुग छियै और कलिकाल एला पर में जीव प्रायः राक्षसी स्वभाव के भऽ जाइ छथि। कलयुग में ये राक्षसी व्यक्ति कल्याण केना हेतै? हमरा के बुद्धि के आचरण राक्षसक सनक भऽ जाइ छै महाराज, ई हमरा कहू। हे सूत जी महाराज, एहन साधन हमरा सबके उपाय बता दिअ जे सबसे अधिक कल्याणकारी हो, जो पवित्रो के पवित्र कऽ दो। पावनानाम च पावनम, पवित्र के करै छथिन? गंगा महारानी। जगत के पवित्र के करै छथिन? गंगा महारानी। हल्का जय श्री राधे। और गंगो महारानी के पवित्र के करै छथिन? भगवान के भक्त। गंगा महारानी जखन एलखिन धराधाम पर में तऽ भगीरथ से कहलखिन जे हम जे जायब तऽ लोक हमरा पाप दऽ देत, हमर पाप नष्ट के करत से हमरा को। तो कहलखिन महाराज, शांता सन्यासिन सिद्धा, जे सब भगवान के भक्त छथि, कीर्तन करे वाला, भजन करे वाला, कथा रस रसिक सब। अगरबत्ती छियै? नहि दियौ अगरबत्ती, अंगना में तुलसी लग में दऽ दियौ। जाओ, बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। धूप दीप वाला देवता सब भोर करे छै, भोर के जतेक मोन हुए साहेब के बने तब पजारे, साँझ के केवल कथा सुनू मोन से बैस के। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। ओ तो जखन पूजा होइ छै तखन एतानि गंध पुष्प धूप दीप तांबूल, और सायंकाल केवल प्रवचन कथा के लेल छै, बीच में विक्षेप ले। की प्रसंग रहे? गंगा महारानी। बीच में जे अबै छै ने लोक तऽ एना लिंक टूटि जाइ छै। बैंक जेबै ने तऽ कहै छै लिंक नहि है, फेल भऽ गेलै, काल्हि आयब रुपैआ ले। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। वृंदावन बिहारी लाल की जय। जय हो। गंगा महारानी कहलखिन हमर पाप नष्ट के करत? कहलखिन समय समय पर भक्त सब जाके, संत सब जतै गंगा के तट पर में भगवान के कथा करतै, यज्ञ करतै, और वो सब जेता अहाँके दर्शन करे ला, स्नान करे ला, तऽ अहाँ पवित्र भऽ जायब। तैं कहियो कहियो कुंभ लगै छै, कल्पवास लगै छै, गंगा जमुना के तट पर में कथा कीर्तन होइ छै, साधु संत महात्मा भजनानंदी महात्मा सब जाके गंगा जमुना जी के पाप के नष्ट करै छथिन। जे गंगा के जल बिना सिक्त के नहि कोनो काज हेतै? गंगा के जल आनै छी तऽ सिक्त करै छी, लेकिन जे भगवान के नाम जप करे वाला छथिन, महात्मा भक्त छथिन, हुनका कोनो सिक्त करे के आवश्यकता नहीं छै, कियाकि भगवान के नाम सर्वोपरि छथिन पवित्र करे के लेल। तैयो हम हाँ करै छी, कियाकि गंगा महारानी साक्षात भगवानी के स्वरूप छियै। तो सोचियो महाराज, जे पवित्रों के पवित्र करे वाला छथि एहन साधन कहू। अरे चिंतामणि तो दुनिया के संपत्ति दऽ सकैया, कल्प वृक्ष स्वर्गक संपत्ति दऽ सकैया, लेकिन भगवान के भजन और भगवान के भक्ति और भगवान के कथा नहीं दऽ सकैया। मने स्वर्गो में जाके ई संपत्ति नहीं भेटत। देश कनी कम करू। स्वर्गो में जाके ई संपत्ति नहीं भेटै छै महाराज। स्वर्गे सत्ये च कैलासे वैकुंठे नास्ति अयम रसः अतः पिबन्तु सद्भाग्या मामा मुंचतु करहि चेत। ताहि दुआरे खूब प्रेम से कथा के रसपान करू, खूब मोन से। जूस बटाइत रहै छै तऽ मोन इम्हर उम्हर नहि जाइ छै, होइ छै जे कए गिलास पीबी। भोजमे सकरौड़ी बटेतै आ ध्यान देतै उम्हर, रसगुल्ला बटेतै मोन जेतै इम्हर उम्हर, ओकरा मे होइत रहै छै कहीं टोल वाला ससरि गेलो तऽ फेर जुलुम भऽ जेतै। तऽ ई तऽ रसगुल्लो के रसगुल्ला छी महाराज, ई जूसो के जूस छथिन, ई सामान्य जूस छथिन भगवानक कथा। निगम कल्प तरोर गलितम फलम शुकमुखामृत द्रव संयुतम। निगम मने वेद, वेद रूपी गाछ, गाछक फल सो पाकल फल जे मने आठी छे, केवल रस भरल छे महाराज। किनकर किनको किनकर छियै? किनको मोटरसाइकिल के चाबी खसि पड़ल है इम्हर बगल अगल में, से ध्यान पर देबै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय, वृंदावन बिहारी लाल की जय। जय जय राधा रमन हरि बोल रे, राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, राधा रमन हरि बोल रे, राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, हरि बोल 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 हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल रे, राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तो कहलखिन महाराज भगवान की कथा अलौकिक है महाराज। सूत जी महाराज से सौनक जी महाराज कहै छथिन प्रयच्छति गुरु प्रीतो वैकुंठम योगी दुर्लभम। लेकिन जखन गुरु भगवान प्रसन्न भऽ जाइ छथिन, संत प्रसन्न भऽ जाइ छथिन, तऽ वैकुंठ के प्राप्ति करा दै छथिन जीव के। प्रयच्छति गुरु प्रीतो वैकुंठम योगी दुर्लभम, योगी नाम दुर्लभम वैकुंठम अपि प्रयच्छति ददाति, प्रदान कर देते हैं। ताहि दुआरे अहाँ हमरा कृपा कऽ के भागवत के कथा सुना दिअ, एहन कथा सुना दिअ जे पवित्र कऽ दे। सूत जी महाराज कहलखिन एहि कलयुगी प्राणी के समस्त भय के नष्ट करे के लेल श्रीमान सुखदेव जी महाराज भागवत ग्रंथ के प्रकट केलथि। काल व्याल मुखग्रास त्रास निर्णास हेतवे श्रीमद् भागवतम शास्त्रम कलो कीरेन भासितम। देखियो मनुष्य जीवन बहुत अनमोल छे, लेकिन एकर गारंटी नहीं छे, दुर्लभ छे। हीरा सोना चांदी बड़ा बहुमूल्य होइ छे महाराज, लेकिन वो कतौ खसि पड़त, कखन हरा जायत, जतनी महग रहै छे ततनी टेंशनो दऽ दै छे। पहिरे में तो बड़ नीक लगै छे मंगलसूत्र, कहीं टूटि गेलो कतौ, बस अब टेंशन। ओ ब्याह पर में की ध्यान रहते, मंगलसूत्र हरा गेल। सोना के चीज एहन छी, हीरा एहन चीज छी। ठीक तहिना ई जे मानव शरीर है, ई तो बड़ा दुर्लभ है, बड़ा अनमोल है, लेकिन कहिया एकर कनेक्शन कटि जायत, बिजली ऑफ भऽ जायत, तकर कोनो गारंटी नहीं। तखन लोग फेर हाथ मलैत रहैया, का पछताते हो जब चिड़िया चुग गई। सबटा आशा रहि जाइ छै ने, एना करितहुँ, एना जैतहुँ, ई सुख करितहुँ। अखन पहलगाम में लोक पिकनिक मनबै लए गेल रहै। 14 अप्रैल के विवाह भेल रहनि बर कनिया के। वृंदावन अयोध्या तऽ नहि गेल भले, कतऽ गेल रहै तऽ पहलगाम। अब पूछि पूछि के गोली मारि देलखिन। सोचने रहथिन जे हम जतऽ जा रहल छी हमर जीवन उजड़ि जायत ओतऽ जाकऽ। ओ नव दुल्हिन सोचने रहे, बौक भऽ गेलै। देखबै अहाँ फोटो, स्वामी पड़ल छथिन और बैसल छै बौक भऽ कऽ। दिमागे नहि काज कऽ रहल छलै ओकर जे आखिर भेलै तऽ भेलै की। एक सेकेंड में जीवन चलि गेलै। ई जीवन सएह छियै महाराज। लेकिन जीवन भेटलै कथी के लेल? सार्थक करे के लेल। लेकिन हम इम्हर उम्हर ध्यान दऽ दै छी, पिकनिक करे में, ई करे में, ओ करे। तऽ कहलखिन काल रूपी सर्प दिन राति हमरा अहाँके डसै लए मस्ताइ जाय, हरदम पाछुए में, कखन डसतै हो ठीक नहि छै। काल ब्याल, काल रूपी सर्प डसै लए तैयार है और हम हाँ ओहिके चक्कर में फसल छी। सुखदेव जी महाराज के दया लगलनि। सुखदेव जी महाराज श्रीमद् भागवत शास्त्र के प्रकट कऽ देलखिन जे एहि जीवन चक्र में, एहि क्षणभंगुर जीवन चक्र में यदि कम से कम एको दिन, सातों दिन नहीं, 7 दिन तो कम से कम महाराज 3 दिन नहीं, 3 दिन तो एको दिन नहीं, 1 दिन तो एको घंटा अगर लोग भगवान की कथा सुन ले जीवन चक्र से उद्धार हो जाते व्यक्ति को। तै श्रीमद् भागवतम शास्त्रम कलो कीरेण भाषितम। कीरेण शुकेण, कीर मने ही छे तोता, तोता मने शुक, शुक मने तोता। सुकेन भाषितम, अपना मुंह से प्रवचन केलखिन परीक्षित जी महाराज के। संसार में बहुत साधन छे धर्म कर्म करे के लेल, पुण्य प्राप्ति करे के लेल, लेकिन मन के पवित्र करे वाला एकेटा साधन बनले। आ तीर्थ जा रहल छी सिमरिया, लेकिन जरूरी नहीं है जाके मन पवित्र भ जाए। आ कुंभ स्नान करे ले जा तऽ रहल छी, लेकिन जरूरी नहीं छै अहाँके मन शुद्ध भऽ कऽ ओतऽसँ वापस आबि जाए। की पता ओतऽसँ पापे कऽ के आबि जाए, मारि कऽ लियौ तऽ जाके बहुत तरहक बात होइ छै। ककरो सामाने लऽ कऽ चोरा के आबि जाइए ओतऽसँ, सो नहि होइ छै। हम तऽ ठकि लेलियै, 100 रुपया के सामान रहै, हम 20 टका में लऽ लेलियै जबरदस्ती। तऽ कुंभ करे लए गेल रही कि ओकरा संगे छल कपट करे लए गेल रही। तऽ बस के जीवन में अहाँके धर्म क्षेत्र में जाकऽ और पापे भऽ जाए। व्रत कऽ रहल छी लेकिन जरूरी नहि छै मन पवित्र भऽ जाए। व्रत दिन तऽ और तामस बेसी उठै छै महाराज। जाहि दिन व्रत रहै छै कहते फलहार हम नहि करब, ततेक बड़का बाबाजी भऽ जाइ छै अहाँके, सबटा नियम कानून तखने कऽ लै छै। ओहि कालमे जे केओ कहि दो तऽ लह लह क्रोध आबि गेल। तऽ कहलखिन मन के पवित्रता केना हेतै? कहलखिन जखन जीव भगवान के कथा सुन सकैए। किया? कहलखिन जखन लोग कथा सुनै लए जाइ छै ने तखन तऽ बौक बनि कऽ सुनऽ पड़ै छै महाराज, मुंह बंद रहै छै। आन घड़ी तऽ मुंह चलिते रहै छै अहाँके, ई मुंह चलैत रहतै, हृदय सोचनाइ बंद कऽ दै छै। आ जखन एहि पर लगाम लागि गेल तखन हृदय तखन विचार करै छै, सोचै छै। ओहि कलाम अखन जे अहाँ सुनि रहल छी ने तऽ पूरा हृदय में विचार चलैत हेतै। अहाँ किछु नहि करे काज, खाली मुंह बंद कऽ के रखियौ, ध्यान रखियौ एकदम इम्हर, अहाँके अपने हृदय विचार करतै अहाँके। आ जखने हृदय विचार करै छै तखन ओकरा ग्लानि होइ छै जे हम फलाना पाप केने छी, फलाना अवगुण हमरामे। तखन हृदय विचार करै छै और तखन व्यक्ति के आँखि से नोर बहऽ लगै छै, अश्रुधारा बहऽ लगै छै, ग्लानि होइ छै, पश्चाताप होइ छै। आ जहाँ की पश्चाताप भेल तऽ हृदय से पाप निकलि गेल। सबसँ पैघ पापक प्रायश्चित की छियै? पश्चाताप। पश्चाताप भऽ जाइ छै महाराज। ताहि दुआरे जन्मांतरे भवेद पुण्यम तदा भागवतम लभेत। एक जन्म नहि, जन्म जन्मांतर के जखन पुण्य प्रकट होइ छै तखने भागवत कथा भेटै छै। एकर अर्थ की छै जे अगर कतौ कथा भऽ रहल छै तऽ अपना मन के पवित्र कऽ लिअ जाके। गंगा अहाँके शरीर के पवित्र कऽ देतै, मोन के पवित्र नहि करता ओ। गंगा महारानी की करै छथिन? शरीर के पवित्र करै छथिन ओ। और शरीर पवित्र केला के बाद लोग फेर आबि के ढाबा पर में जाके माछ मांस खा लैए लोग, वएह सिमरिया से घूमे काल में। तो भऽ तऽ गेलै, मन के पवित्र तऽ कऽ लेलकै महाराज, शरीर ने पवित्र केलकै ओ। 1 साल से पाप जमा केने रहै तऽ जाके गंगा जी के देलकै ने, रास्ता में आबि के फेर से जमा कऽ लेलक। सएह ने होइ छै। आइ होली छियै, पवित्र दिन छियै, भगवती के पातरि दही कुमारि कुमार खुआ, साँझ में जे मोन हेतौ से कए। तो दिन में तो भक्ति के लिए, राति में जाके एकदम रंगारंग भऽ गेल। जे पुण्य केने रहियै से जाके दऽ देलियै। पुण्यके जमा कऽ के राखऽ पड़ै छै। रुपैआके अगर अहाँ ओकरा बढ़िआँ जकाँ नहि रखबै तऽ ओ रहत अहाँके रुपैआ नहि रहि सकैए। तऽ जे जतेक बहुमूल्य वस्तु छै तकरा ओतेक सम्हारि कऽ राखऽ पड़ै छै। पुण्य प्राप्ति करैमे कतेक कष्ट छै। एतऽसँ सिमरिया गेलहुँ, कतेक कठिन तप केलहुँ, तखन जाकऽ स्नान केलहुँ, सबटा पाप नष्ट भेल, आ फेर जाकऽ रस्तामे वएह कर्म, तऽ अहाँके तऽ सबटा व्यर्थ भऽ गेल। तऽ कहलखिन महाराज, जन्म जन्मांतर के सुकृत जखन उत्पन्न होइ छै तखने जीवन में प्राप्त होइ छै। राजा परीक्षित के जखन जीवन में सुकृत उत्पन्न भेलै तऽ सुखदेव भगवान गंगा के कात में कथा सुनेने प्रारंभ केलखिन। अब कथा प्रारंभ भेलै महाराज, तऽ सुखदेवे जी महाराज परीक्षा लेलखिन है, देवता सबके आह्वान कऽ लेलखिन सुखदेव जी महाराज। कथा सुधा कुंभम गृहीत्वैव देवास्तत्र समागमन, ई जेना कथा एतऽ भऽ रहल छै आ एतऽ सामने मे आबि कऽ केओ 1 करोड़ रुपया राखि दो, ई गद्दी के परीक्षा भेलै कि नहि भेलै? महाराज जी ऐसे जजमान को छोड़ दीजिए, चलिए हमारे साथ। व्यासो जी सोचथिन महाराज जीवन में कतेक दिन लागत कमाए में, तखन जाके करोड़ हेतै, बड बेसी हेतै तऽ वएह ने गैर पड़ता, लेकिन करोड़ तऽ करोड़ छी महाराज। देवराज इंद्र आबि कऽ सामने में एहिना चौकी पर में कलश राखि देलखिन अमृत के और कहलखिन सुखदेव जी से, सरकार ई अमृत कलश लिए और एक बदला में हमरा सबके कथा सुनेबियौ। लेकिन सुखदेव जी महाराज पात्र नहीं बुझ के, पात्र मने अधिकारी नहीं बुझ के, अपात्र ऐसा छ अपात्र बुझ के सुखदेव भगवान फटकार लगा दिलखिन देवराज इंद्र के, हे इंद्र अहाँ देवता जरूर छी लेकिन अहाँ में विवेक नहीं है, कियाकि अहाँ सत्संग नहीं करी छी, देवता के सत्संग नहीं प्राप्त होइ छै, देवता जीवन में भोगे में लागल रहै छै, बुद्धि ककर व्यर्थ, बुद्धि गड़बड़ ककर होइ छै, जे सत्संग से विमुख भऽ गेल ओकर बुद्धि गड़बड़ भऽ जाइ छै। उदाहरण कैकई महारानी के 15 मिनट में मंत्रा बुद्धि बदलि देलकै। धर्मराज महाराज महाराजा धीराज श्री दशरथ जी महाराज के धर्म पत्नी कैकई महारानी, धर्म सम्राट भरत जी महाराज के माँ, आ तिनकर बुद्धि 15 मिनट में बदलल जा सकैए, तऽ हमर अहाँके तऽ देखै छियै किछु करैके काजो नहि छै, सटेते बस भऽ गेलै, थर्मामीटर लगायत बस बुद्धि बदलि जायत, किछु करैके काज नहि छै। हम अहाँ तऽ देखबै बुद्धि बदलि जाइए, हमरा अहाँके तऽ झूठ के कहि दैए बुद्धि बदलि जाइए, तोरा कहैत रहबै ना बस भऽ गेलै। हम अहाँ सत्य सत्य पर विचार नहीं करै छियै, जे हमरा कहि रहल है वो सही कहि रहल है कि ओहिना झूठे कहि रहल है, कि हमरा भड़का नहीं तऽ रहल है, कहीं एकर परीक्षण तऽ हम करिए। हम मंत्राज आबि कऽ कहलखिन कैकेयी के, तऽ कैकेयी अपन बुद्धि लगेलखिन, ओ तऽ नहि लगेलखिन जे कनि जाकऽ बड़की अपन सौतीन से जाकऽ पुछियनि, कनि राजा से जाकऽ पुछियनि, गुरुजी से जाकऽ पुछियनि, पहिले भजिया ली, मन बदलि गेल। एकर नाम छै कुसंगति। आ सत्संग ककरा कहै छै? तऽ एकटा नॉर्मल भिलनी मतंग जी के संग प्राप्त भेलनि हुनका शबरी के, आ शबरी के द्वार पर भगवान पहुंच गेलखिन। ताहि देय गति राम उदारा, शबरी के आश्रम पग उधारा। शबरी के आश्रम पर भगवान गेलखिन, गेलखिन कि नहि गेलखिन? ई छी सत्संग। एहन श्रीमद् भागवत कथा जे अमृत के प्रकट करे के लेल भगवान के 4 गो अवतार लेबऽ पड़लै। अमृत सामान्य अमृत छै की? अमृत जखन प्रकट भेलै महाराज तऽ भगवान के कौश बनऽ पड़लनि, भगवान के मोहनी रूप धारण करऽ पड़लनि, धनवंतरी बनऽ पड़लनि, अजित अवतार धारण करऽ पड़लनि, तखन जाकऽ अमृत के संरक्षण भेलै। आ ओ अमृत के ऑफर देलकनि आबि कऽ जे ई परीक्षित के पिया दियौ, ई मरे के डर से बैसल छथि कथा सुनै लए। अरे यदि मरैये के डर से एला सुनै लए तऽ किया डरेता, अमृत पीबो तऽ जाओ राजभोग करे के लेल। सुखदेव जी महाराज कहलखिन तऽ मंगनी में तऽ नहीं नहीं, एक बदला में हिनकर बदला में हमरा सबके सुना दिया कथा, जा दियौ हुनका से। एकर अर्थ की छै? श्रीमद् भागवत के कथा स्वर्गो में नहीं भेटै छै, तै ने देवराजेंद्र उतरि के लाया तऽ तै लिखल छै पद्म पुराण में, तत्रैव गंगा जमुना त्रिवेणी गोदावरी सिंधु सरस्वती च सर्वाणि तीर्थानि बसंती तत्र यत्राच्युतोदार कथा प्रसंगा। अहाँ एक बेर में 3.5 करोड़ तीर्थ जा सकै छी, एक बेर में अहाँके सबटा यज्ञ कयल हैत, एक बेर में दुनिया के जतेक भगवान के मंदिर छनि दर्शन कयल हैत, एक बेर में सबटा वेद के स्वाध्याय कयल हैत, एक जीवन में संभव नहीं छै। लेकिन जे जगह पर भगवान के कथा भऽ रहल छनि, अगर अहाँ ओतऽ पैर राखि देलियै तऽ सबटा तीर्थ भऽ गेल, सबटा यज्ञ भऽ गेल, सबटा शास्त्रक दर्शन भऽ गेल आ सबटा मंदिर के दर्शन के पुण्य प्राप्त भऽ गेल एके बेर में। लेकिन हमरा अहाँके मोन नहि लागत, हमरा अहाँके तऽ चिचियाय वाला आदत है। जकरा पटपटैनी लागल हो तकरा जे कहते पैर में जुना बहिन के बैस बैसल हेतै, नहीं हेतै बैसल। हमरा अहाँके तऽ छिछियाय वाला आदत है। एहि मिथिला के बड़ा विचित्र विडम्बना छै, ओ अहाँके पैर मोड़ि के नहि बैस सकैए। और यह देखियौ बाहर में लोक के कतेक काज छै, ड्यूटी छै, सब किछु छै, लेकिन ताहिके बावजूद अहाँ देखियौ तऽ लाखक लाख लोक रहै छै कथामे जाकऽ बैसल रहै छै ने बैसल। अपना गाममे तऽ लोकके जे छै से 32 समांगो रहै छै, बाहरमे तऽ सेहो नहि, असगरे असगरे। आ तैयो टाइम निकालि कऽ ऑफिसके काज, घरक काज, ओकरा निकालि कऽ देखबै जाकऽ लोकसभ बैस कऽ कथा श्रवण। उल्टा भऽ गेलै हँ, गामक देशी कौआ चलि गेलै बाहर, बाहरके कार कौआ गाम आबि गेलै। भऽ गेलै ने? बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। इमुरका धर्म कर्मो सब अपना लेला, ओकर सबके जे वेस्टर्न कल्चर रहे से हमसब पकड़ लेलहुँ। उल्टा भऽ गेलै। श्रीमद् भागवत ओ अलौकिक कथा छथिन महाराज। जखन सनकादिक ऋषि और देवर्षि नारद जी के समागम भेलै, कनि हम संक्षिप्त करैत राजा परीक्षित जी के जन्म के कथा तक प्रवेश करब। कहै छथिन महाराज, देवर्षि नारद जी और सनकादिक ऋषि के समागम भेलनि, भेंट भेलै। देवर्षि नारद जी बड़ा चिंतित। कथी लेल चिंतित? तो भक्ति महारानी और ज्ञान वैराग्य तीनू व्याकुल छथिन कलयुग के प्रपंच से। कलयुग जर्जर कऽ देलकै। एहि कलयुग से बचऽ पड़त हमरा। कलयुग सहायक सेहो छथिन, बाधक सेहो छथिन। कलयुग महात्मा सेहो छै तऽ आतंकवादी सेहो छै, दुनू चीज छनि हुनका में गुण। यदि अहाँ महात्मा वाला स्वभाव बनेबै तऽ महात्मा बना देता, हुनका लेल ओ महात्मा छथिन ओ। आ यदि देखता कनियो इम्हर उम्हर मोन छै तो आतंकवादी जकाँ आतंकवादी बना देता। कलयुग समजुग आन नहीं जौनर कर विश्वास, गाय राम गुण गण विमला भवतर भी नहीं प्रयास। कलयुग में किछु नहीं करऽ पड़तै महाराज, अहाँ काज करैत रहू, भगवानक नाम लैत रहू, सीताराम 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 सीताराम, राधे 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 राधे, नमः शिवाय नमः शिवाय। जे मोन है भगवान जिनका से प्रेम है, अहाँ काज करैत रहू, नाम लैत रहू। यदि उटपटांग में अहाँके मोन लगेबै तखन ओ अहाँके फेर डुबा देता, गोंति देता। ओ राकस छियै, अहाँके गोंति देत। उद्धारो करे वाला छियै और गोतैयो वाला छियै। कली के बल मल मूल मलिना, पाप पयोनिधि जनमन मीना। जखने मोन देखत प्रपंच इम्हर उम्हर, वएह प्रपंच के रास्ता देखा देत। आ कनियो देखत जे कनियो बुद्धि ठीक छै तऽ बस सदमार्ग देखा देत। ई कलयुग में दुनू गुण छै। एहि जीवन में, एहि शरीर में दुनू छै, पाप पुण्य दुनू छै। पापो रूपी गाछ छै और पुण्य रूपी सेहो गाछ छै। जकरा पर जल देबै गाछ नमहर हेतै। पुण्य पर गाछ दियौ, पुण्य के वृद्धि हेतै। पाप पर जल दियौ, पाप नमरि जेतै, धीरे धीरे वृद्धि कऽ जाइ छै महाराज। ई हृदय की छियै? कहलखिन कुरुक्षेत्र के मैदान छियै। एक तरफ पांडव और एक तरफ कौरव, धर्म अधर्म दुनू के लड़ाई चलि रहल छै। जकर सहायता करबै ओ बढ़ि जेतै महाराज। गड़बड़ चीज के संग करबै दुर्योधन अहाँके बढ़ा देत आगू, नीक चीज के संग करबै धर्मराज युधिष्ठिर आगू बढ़ा देता। बीच में भगवान छथिन बैलेंस करे के लेल। वएह भगवान के दूटा स्वरूप कुरुक्षेत्र में छै। पांचों पांडव के बचबै के लेल भगवान रक्षक बनि गेल छथिन, आ दुर्योधन पक्ष के मारे के लेल भगवान काल बनि के भक्षक बनि गेलखिन। वएह ने मारलखिन सबके दुर्योधन। देखलखिन अर्जुन जे एक तरफ से भगवान बचैयो रहल छथिन, एक तरफ से सबके मुंह में लऽ के चिबा रहल छथिन, खा रहल छथिन। भगवान के दूटा स्वरूप छै। एके आगि पर में बर्तन दऽ के भोजन पका के पूरा घरक पेट भरै छी, वएह आगि इम्हर उम्हर भऽ जाउ तऽ घर के आगि लगा के नाश करै। घर के जरबैयो लए आगे काज पड़ै छै और पेटो के ज्वाला के शांत करै लए आगे काज पड़ै छै। ई हमर अहाँके चिंतन है कि हम अहाँ ककरा पकड़बै, ई हमर अहाँके सोच पर है। सनकादिक ऋषि जखन पुछलखिन देवर्षि नारद जी से, अहाँ किया चिंतित छी? ज्ञान वैराग्य भक्ति महारानी बड़ा व्याकुल छथि। तो सुखदेव जी महाराज कहलखिन किछु करे के नहि काज छै, श्रीमद् भागवत के कथा अधिक से अधिक हेबाक चाही। अच्छा, अहाँ अपन बच्चा के जे नीक स्कूल में दै छियै से किया? जे स्कूल में नीक टीचर रहै छै ताहि स्कूल में बच्चा के दै छियै जे बच्चा के नीक ज्ञान प्राप्त है ने। ई तऽ नहि जे बड्ड सुन्दर एंटिंग मेंटिंग पेंटिंग कयल छै स्कूल में तऽ दऽ दहक, समय समय पर पिकनिक मनबै लए लऽ जाइ छै। पढ़ाइ जतऽ बढ़िआँ हेतै तऽ स्कूलमे बच्चाके दै छियै। नीक ज्ञान प्राप्त करैके लेल, जीवनमे नीक पद पर जायके लेल नीक शिक्षा चाही, तहिना समाजोके नीक शिक्षा चाही भागवत कथाके माध्यमसँ, राम कथाके माध्यमसँ, चाहे शिव महापुराण हो, देवी भागवत हो, चाहे भक्तमाल हो, एहि माध्यमसँ लोकके शिक्षा चाही कि नहि चाही? एहिसँ अधलाह तऽ बात नहि हेतै, सुनबै तऽ नीके ज्ञान अहाँके प्राप्त हैत। तऽ भक्ति और ज्ञान और वैराग्य जखन संसारमे ऑर्केस्ट्रा सब हेबऽ लगै छै, अश्लील कार्यक्रम हेबऽ लगै छै, जुआ व्यभिचार हेबऽ लगै छै, तऽ भक्ति ज्ञान वैराग्यके बड़ा रोग भऽ जाइ छनि, पाखंड रोगसँ ग्रस्त भऽ जाइ छथिन। आब कतहु ज्ञानक चर्चे नहि हेतै तऽ लोक कहत कि हमरा तऽ बुझले नहि रहै। एनाहियो होइ छै। एकर मतलब अहाँ सत्संगी नहि छी, अहाँके सत्संग नहि भेल है। आ यदि सत्संग प्राप्त होइ छै महाराज, तऽ जाके देखियौ विदेशक व्यक्ति आबि कऽ एते एते जाके टीक रखै छै माथामे। अपना एहिठमा कहै छै भिड़ा धक कर करा के बच्चाके जे टीक रहतै तऽ स्कूलमे घिचैत रहतै, तैं टीके कटा देलक। आ विदेशक व्यक्ति सब ठीक राखि कऽ चंदन तिलक कऽ के माला जोड़ी लऽ कऽ भजन करै छै। विदेशक व्यक्ति हमरे अहाँके देखसी कऽ रहल छै, अहाँके देखसी कऽ कऽ साड़ी पहिर रहल छथि नीक जकाँ, आ हम अहाँ ओ देखै छियै महाराज ओतुका जे छै से विदेशी हीरोइन केना पहिरलकै साड़ी तऽ तहिना पहिरब, हम अहाँ ओकर नकल करै छी। ओ सब हमर अहाँके नकल कऽ के विश्वविख्यात भऽ रहल छै। तऽ भक्ति महारानी ज्ञान वैराग के जखन कलयुग पाखंड रोगसँ ग्रस्त कऽ देलकनि, तऽ देवर्षि नारद जी गंगा जी के तट पर सनकादिक ऋषि के मुखारविंद से भागवत सुना के हुनका कल्याण केलखिन। जाकि सांगोपांग 335 अध्याय भागवत भेले, सदा सेव्या सदा सेव्या श्रीमद भागवती कथा। तऽ भक्ति महारानी ज्ञान वैराग जे बूढ़ झुनकुट मरे वाला भऽ गेल रहथिन, जवान भऽ गेलखिन महाराज। हमसब जखन कथा करै लए जाइ छी तऽ बच्चा सब राधे राधे करै छै साते दिन में, ओ जतऽ कतौ देख जायत गुरुजी राधे राधे, बाबा राधे राधे, ओकरा केना अभ्यास भऽ गेलै महाराज। आ वएह समाजमे जखन भोजपुरी गीत बजतै, अश्लील गाना बजतै, जे गीत सुनैवला नहि रहै छै, तऽ बच्चा सब भोजपुरिये गबैत रहत। तऽ जेहन समाजमे परेश के देबै अहाँ, ओहने चीज तऽ ग्रहण करतै बच्चा। भक्ति महारानी के सेहो कल्याण भागवते कथा से भेलै। भागवत से ककर ककर कल्याण भेलै महाराज सुनियो। अत्रेवोदाहरिष्येहम इतिहासम पुरातनम। देवर्षि नारद जी कहै छथिन ई कथा सुनला से पापो तापो नष्ट होइ छै की? ई खाली बूढ़ जवाने टा होइ छै। कहलखिन महाराज जीवताहा लोक के तऽ छोड़ि दियौ, मरलहो को लोक के कल्याण भऽ जाइ छै। यदि मरल व्यक्ति आबि कऽ कथा सुनि लिया है रंजीत जी, ओकरो कल्याण भऽ जेतै। तऽ कहलखिन महाराज जीवैत लोक तऽ अबिते नहि छै कथा सुनै लए, मरलाहा लोक किया एतै कथा सुनै लियौ? कहलखिन एतै, जकरा जीवनमे कष्ट रहै छै वएह डॉक्टर लगमे पहुँचै छै, दवाइ दोकान पर पहुँचै छै, हमरा दवाइ दिअ। अहाँके जे तबियत खराब है तऽ अहाँ इंतजार करबै जे भोरमे जायब दवाइ खाइ लए, 12 बजे रातिमे अहाँके दर्द उठत तऽ दर्दक गोली खेबै कि नहि खेबै? ठीक तहिना महाराज मरलहो व्यक्ति के कष्ट रहै छै तऽ ओहो पहुँचै छै कथा सुनै के लेल, कल्याण के लेल। मलुक पीठाधीश्वर सरकार श्री राजेंद्र दास जी महाराज कथा कहैत रहथिन राजस्थान में। आ जे गाछ के नीचा में कथा कहैत रहथिन महाराज, एक दिन गाछ को डायरे टूटि गेलै। गामक लोक सब पड़ायल सब। गामक मुखिया जी कहलखिन सरकार एक गाछ पर बड भूत रहै छै, ताहि दुआरे अहाँके आनल गेल कथा दुआरे, बड उपद्रव होइ छै। कहलखिन ई बात तऽ पहिले कहबाक चाही। कहलखिन सरकार पहिले जकरा कहि दै छलियै ओ अबिते नहि छलै कथा कहै लए। पता चलल जे कथा से कल्याण हेतै महाराज। रातिमे जखन ओ शयन करै लए गेलखिन महाराज, तो पिपरा गाछ पर से लाइन बाय लाइन 50 टा भूत उतरले आके हाथ जोड़ के ओ कहलकै, सरकार, कैक जन्म से हम सब एहि पर पड़ल रही गाछ पर, अहाँके मुखारबिंद से कथा सुनि के हमरा उद्धार भऽ गेल और हम सब भगवान के धाम जा रहल छी। हाथ जोड़ देलखिन। इतिहास सुनेलखिन हँ, दक्षिण भारत में आत्मदेव नामक ब्राह्मण रहै छलखिन, सबके पता है कथा। आत्मदेव जी के धर्म पत्नी के नाम धुंधली महारानी, जिनका में सबटा अवगुणे टा रहे, गुण नहीं रहे। संसार के जतेक अवगुण रहे से उनका में रहे, और अवगुण की रहे तो खाली कलह केने, झगड़ा केने, खूब बकवास केने, भोरे उठ के भोजन केने, और धर्म कर्म से कोनो मतलब नहीं। महाराज, आधा उम्र बीत गलनि, आत्मदेव जी के संतान नहीं। तो जे चीज अहाँके संसार में नहीं रहत, जे चीज अय से लोक नहीं खोज करत, दियाद बाद पड़ोस गामक घरक लोक अहाँके ई चीज अय, अब एहि हाथ में अंगूठी है तो से अहाँके लोक नहीं देखत, एहि उंगली में तो नहीं है। माने जे चीज कमी रहत ओकरा व्यक्ति नौक करै छै, जे चीज है से नहीं लोक देखते। साइकिल है तो तकर चर्चा नहीं है, लेकिन मोटरसाइकिल तो नहीं है, बार बार अहाँके कहल जात, यह माया छै। हरेक चीज रहन जीवन में, हुनका संतान नहीं रहन। विद्वान छलखिन आत्मदेव जी महाराज, आत्मदेव पुरा तस्मिन सर्व वेद विशारद। आत्मदेव जी महाराज बुझैत रहथिन जे संतान कोनो बड पैघ चीज नहीं छी महाराज, जीवन में तऽ मानव जीवन में सदगति प्राप्त केनाइ सबसे पैघ बात छी। यदि संताने से उद्धार हेतै तऽ देवर्षि नारद जी के तऽ नहीं हेतै, हनुमान जी महाराज के नहीं ने हेतनि। तखन यदि संताने टा से उद्धार हेतै तखन तऽ देवर्षि नारद जी नरक में जेता, सनकादिक ऋषि के सेहो उद्धार नहीं हेतै। यदि संताने टा से सुख हेतै महाराज तो दुर्वासा ऋषि के सुखे नहीं छै। कहलखिन महाराज ने ई संसार व्यवहार शास्त्र के लेल छै कि अगर हम मानव जीवन में छी, गृहस्थ जीवन में, तो अहाँ प्रयास करू जे अहाँके संतान हुए पितर के संतुष्टि के लेल। अगर नहीं भेल तो ओहि लेल ई नहीं जाब झोंकि दियौ अपन माइंड के, आब मरे मरऽ लागू, ओहो जे जीवन है तकरा नरक बना लिअ, नहीं। बहुत उपाय छै ओकर, बहुत रास उपाय छै। मीराबाई के पति नहीं रहन तो भगवान के पति मानि लेलखिन, संतान नहीं रहन तो भगवाने के संतान मानि लेलखिन, कर्माबाई के संतान नहीं रहन तो भगवाने जगन्नाथ जी के बेटा मानि लेलखिन। सब दिन के बेटा आबै छलखिन, कोरा में खींचड़ खुआ के विदा करै छलखिन। जे चीज नहीं है से भगवान के मानि लियौ, आ भगवान तैयार छथि मुस्तैद बने के लेल। जे संबंध जोड़ लेबनि से संबंध बने ले तैयार रहता। आत्मदेव जी ज्ञानी रहत, लेकिन गाम घर के लोग से संतान नहीं हेता तो उद्धार केना हेता, तो एतेक बड़ा पोट्टा, एतेक संपत्ति, ई करोड़ों को संपत्ति यहाँ के नष्ट भऽ जाए, ततेक लोग कान भरऽ लगलनि, माइंड में सेट भऽ गेलनि जे सास सुख होइ छै। जंगल चलि गेला, जंगल चलि गेला मरै के लेल, संतान नहीं हैत से बढ़िया मरिए जाए आब, ततेक लोग कहैया से नीक आत्महत्या कर, डिप्रेशन में चलि गेल। भगवान के दया लागि गेलै। भगवान देखलखिन एकटा ब्राह्मण एतेक पैघ विद्वान, जकरा से पूरा दुनिया के कल्याण हेतै, चारू वेदक विद्वान छथि, लाखों करोड़ों जीव के कल्याण, एकरा कनि जाके बुझेबाक छै। भगवान एकटा महात्मा के रूप बना गेलखिन, बुझेलखिन सुख होइ छै धर्म से, संतान से नहीं होइ छै। अगर अहाँके धर्म कयल तऽ अहाँके संतान योग्य है, तो धर्म नहीं कयल तऽ संतान योग्य नहीं है। पूर्व जन्मार्जितम विद्या, पूर्व जन्मार्जितम धनम, पूर्व जन्मार्जितम पत्नी, पूर्व जन्मार्जितम पुत्रम, हरेक चीज पूर्व जन्मक अर्जित होइ छै। 8 प्रकार के संतान होइ छै महाराज। ऋण यदि धारने छियै तऽ ओहो संतान बनि के आयत अहाँके। ककरो से दुश्मनी केने छी अहाँ, ओहो अहाँके संतान बनि के आबि जायत। संपत्ति हरण हरण कऽ लेलियै, संतान बनि के आयत। सुख दै वाला योग्य संतान तऽ बहुत कम होइ छै महाराज, कियाकि वास्तविक में ओ पात्रता नहीं है। जे खेत में पात्रता नहीं छै तऽ सुंदर बिया कतऽ से हेतै सुंदर से कहू? यदि ई कलम में ओहि गाछी में पवित्रता नहीं छै तऽ सुंदर गाछ हेतै? नहीं हेतै, सुंदर फल नहीं हेतै। ओहिके लेल तऽ अपना आपके पहिले अहाँके करऽ पड़त, योग्यता बनबऽ पड़त। हरेक चीजके मुहूर्त होइ छै। हम मुहूर्त के अनुसारे नहीं चलबै, जे मोन हैत ताहि अनुसारे काज कऽ लेबै। धर्मशास्त्र में कर्मकांड में, ज्योतिष में हरेक चीज के मुहूर्त देलखिन। गाछ रोपे के दिन, धान काटे के दिन, चूल्हा बनेबे तकरो दिन, उद्घाटन करबे तकरो दिन, कनिया एथिन बर्तन पकड़ते हैं तो ओकरो दिन, वधु प्रवेश के दिन, अन्नप्राशन के दिन, बच्चा भेल ओ कहिया अन्न खाए तकरो दिन, कहिया ओकरा सूर्य के दर्शन करेबे तकरो दिन छे, बच्चा कहिया घर से बाहर आवे, निष्क्रमण संस्कार ओकर छे ओकरो देलखिन। कहिया प्रसूतिकागार से बाहर बच्चा हेतै, बिना दिन तक एने बाहर नहीं हेतै बच्चा। अब आइ काल्हि तऽ महाराज स्टैंडर्ड क्वालिटी वाला बच्चा सब आबि जाइ छै, जन्मे देरी सीधे हॉस्पिटल, या तऽ हॉस्पिटले में जन्म हेतै। लेकिन प्राचीन काल में एना नहि होइ छै। गाछ रोपे के दिन, यात्रा करे के दिन, उपनयन विवाह के दिन, आइ काल्हि दिन केना तकाय लगले हैं, जजमान के अपना इच्छा अनुसारे पंडित जी के दिन तक, अजका दिन तक दिया हमरा कोई दिन का, और दिन भले नहीं हो तैयो दिन भऽ जेतै महाराज। एतऽ तक कि संतान उत्पन्न करे के सेहो दिन, संतान उत्पत्ति क्रिया के सेहो दिन देलखिन पंचांग में। एकटा राजा रहे, हुनकर गुरुजी परम तेजस्वी रहथिन। गुरुजी से कहलखिन सरकार आब हमर विवाह भऽ गेल, हमरा आज्ञा दिअ। तो कहलखिन जे फलाना दिन एहन छै, 1 वर्ष के बाद एतै, ओहि दिन अहाँ गर्भाधान संस्कार करब तऽ अहाँके तेजस्वी बालक जन्म लेत। तो गुरुजी से दिन तका के गर्भाधान संस्कार कले तऽ बच्चा बड़ा दिव्य बच्चा जन्म लेलकै। 2-3 साल बीतले, महारानी के फेर इच्छा भेलनि जे एकटा से तऽ नहि हेतै महाराज, और चाही, कियाकि एकटा बढ़िया नहि छै कखनो कोनो भी चीज, ऑप्शन हमेशा हेबाक चाही। हिंदू समाज ई बात के भले नहीं बुझो, लेकिन हरेक चीज में ऑप्शन हेबाक चाही। तो बड पत्नी जिद केलखिन तऽ कहलखिन गुरुजी से हम जाके पूछबनि, गुरुजी दिन तकथिन तखन। महारानी कहलखिन अपना गुरुजी के तऽ ढेरी लागल छनि, ताहिमे दिने तीने नहि, हमरा लेल दिन। अपना जे 7 8टा बच्चा छनि से कएटा दिन तक नहि हेता, हमरा लेल दिन। रानी कटाक्ष केलखिन, स्त्री सब बेसी विचार नहीं करै छथिन अहाँके कोनो भी चीज पर में, कियाकि ई महाराज देवी भागवत के अनुसार एगो 5 प्रकार के अवगुण होइते छै। महाराज जाके गेलखिन गुरुजी के कहै लए, सरकार एना एना हमर महारानी जिद केने छथि, ई बात कहै छथि से अहाँ दिन देखियौ। कहलखिन दिन अखन नहि आयत, 2 साल के बाद दिन आयत संतान उत्पन्न करैके। तो कहलखिन एना एना हमर पत्नी एना एना बात कहै छथि। कहलखिन ठीक छै, बिन तकेलहा दिन वाला लेब तऽ रुकू देखा दै छी, प्रमाण देखा दै छी। तुरंत महाराज अपन बच्चा सबके बजेलखिन। ओ जाके एलै अहाँके कि लगले बाबूजी के कान घींच, पोथी पतरा फाड़, धोती घींच, राजा के देह पर लटकि गेलै, हू हू ई करऽ लगलै अहाँके। राजा फेर अपन सब गोटे के अपन मिठाई देलखिन, ओ बच्चा सब सब गेलै अहाँके। किया ककरो प्रणामो करते, किया आदर करते, किया बुझते राजा छी। गुरुजी पुनः राजकुमार के, ओ जे एकटा बच्चा दिन तका के भेल रहे तकरा बजेलखिन। कहलखिन बजाओ राजकुमार जी के। राजकुमार जी अबैत देरी सबसे पहिले गुरुजी के दंडवत प्रणाम केलखिन, पिताजी के प्रणाम केलखिन और कहलखिन जे हमरा लेल की आदेश है, जे आदेश होय से हमरा कहू, हम आज्ञा पालन करे ले तैयार छी। कहलखिन नहीं नहीं, बस अहिना देखबाक रहे अहाँके तै बजेलहुँ, ठीक छै। कहलखिन राजन ई छियै दिन तकेलहा, अखन जे कनी काल पहिले आयल रहे अहाँके ओ बानर जकाँ, बिना दिन तकेलहा से रहे। आब अहाँ विचार कऽ लिअ जे दिन दिन तक अहाँके काज करब कि बिना दिन तक। राजा प्रणाम केलखिन, किछु नहि बजलखिन, वापस चलि गेलखिन। कहलखिन गुरुजी अहाँ जहिया कहबै तहिए हेतै। गुरुजी कहलखिन देखियौ हमरा एहिठमा यदि 1-2टा बकनेरो भऽ जेतै तऽ चलि जेतै महाराज, लेकिन अहाँ राजा छी भारतवर्षके, अहाँके संतान गड़बड़ नहि हेबाक चाही। आइ काल्हि देखैत हेबै बड़का बड़का पद प्रतिष्ठा पर बैसे वाला मंत्री सबके धिया पुता बकनेर सब छै, चाहै छै ओकरा हम बना दिए राजा। ओ जे राजा बनतै तऽ की करतै से हमरा कहू। पत्नी भले मूर्ख हो लेकिन शासन सत्ता हाथ में दऽ देलकै अहाँके तऽ तेहन कल्याण भऽ गेलै समाज के, देखैत हेबै अहाँ। नहि बना देलकै? बिहार में तऽ सब किछु भऽ सकै, बिहार में बाहर है, सब किछु भऽ सकै, लेकिन अहाँ तऽ राजा छी, अहाँके संतान अगर तेजस्वी नहि हैत तऽ भारतवर्ष के की हेतै से हमरा कहू। तैं अहाँके सुयोग्य संतान वएह तैं दिन ताकि देलहुँ। लोक सब पंडित पर कटाक्ष करैत रहै छै, अपने अहिना कऽ लेला, हमरा कला मे दिन कहि देला। अहाँ गेलियै दिन तकबै लए तैं ने अहाँके दिन कहला, नहि तकौ बिना दिने तकेने काज कऽ के अहाँ देखियौ। हरेक चीजके मुहूर्त होइ छै, यात्राके मुहूर्त होइ छै। आइ हम 4 बजे भोरमे उठिके विदा भेल रही, काल्हि अबैके प्लान रहै, लेकिन संजोगसँ मामाजीके रहनि काज, आब काल्हि अबितहुँ तऽ मामाजी फेर भोग सब केना बनतै। भोरमे नेट 3:45 उठिके स्नान आदिसँ निवृत्त भऽ कऽ हमसब विदा भेल रही दरभंगासँ, कियाकि अजुका जे मुहूर्त छै ओ मूड़नके लेल बड्ड नीक छै, बियाहके लेल ठीक छै, लेकिन यात्राके लेल ठीक नहि रहै अजुका मुहूर्त। हमरा गाम आइए एकटा बूढ़ी जाइत रहथिन नैहर, आइ मूड़न रहै तऽ काल्हि किया नहि गेली बुढ़िया? मूड़न होइ छै काल्हि जेबाक चाही, तऽ एन एच पर मे जाकऽ अपन राम नाम सत्य है भऽ गेलै। यात्राके लेल मुहूर्त खराब छलै, मृतयोग छै अहाँके। तऽ यदि नियम अहाँ मानियो अथवा नहि मानियो, लोक कहै छै जे बुझाय से ताहिसँ नहि होइ छै, करेंट छुबै तहियो अनजानमे सटत तहियो, हरेक चीजके विचार भगवान दऽ देने। ई थोड़े देने छथिन जे नहि बुझतै तकरा नहि लगतै, ई थोड़े देलखिन हेँ। जकरा नहि ज्ञान छै तकरा जार नहि हेतै, बच्चाके ज्ञान नहि छै तऽ बच्चाके जार नहि हेतै, बच्चाके ज्ञान नहि छै तऽ बच्चाके रौद नहि लगतै। अपना सब एहिठाम एकटा खिस्सा लोक कहि दे जे पंडीजी राति बैसल धारा कातमे, झूठे के कतऽसँ खिस्सा एलै से हमरा नहि बुझल एखन तक। एतेक रास स्कंद पुराण पढ़लहुँ, पद्म पुराण पढ़लहुँ, देवी भागवत, ब्रह्मविवर्त पुराण, नारद पुराण, अग्नि पुराण, ई सब पुराण हमरा घरमे राखल छै, लेकिन एकटा पंडीजी वाला खिस्सा जे बैसल रहै जे अखन जे उंगरी देतै तऽ पाथरे भऽ जेतै धारमे, अखन जे केओ धारा कातमे टपतै पातर भऽ जेतै। ताबे मेले एकटा हरबाहा टपि गेलै, ओकरा किछु नहि भेलै, आ जाके पंडीजी उंगरी देलखिन तऽ पाथर भऽ गेलै। ई सब झूठे के ई बना के खिस्सा, बनौआ खिस्सा, मूर्खा खिस्सा समाज में पसारि देत अहाँके। देलखिन भागवत में दैवज्ञम तु समाहूय मुहूर्तम पृच्छयत्नतः। अहाँ जखन हमरा से पूछने रही तऽ अहाँके हम दिन तय कऽ देलहुँ कि नहि, जे एहि अनुसारे करू। अक्षय तृतीया छियै, 30 तारीख के बहुत सुंदर मुहूर्त छै। आजुके दिन बाँके बिहारी के चरण दर्शन होइ छै, आजुके दिन परशुराम भगवान के जन्म होइ छै, आइ परशुराम भगवान के जन्म छै, नरनारायण भगवान के जन्म सेहो आइए छियै, अक्षय तृतीया छियै। आइ जे काज लोक कऽ लेतै ओ अक्षय भऽ जेतै, ओ नष्ट नहि हेतै। 12 मास मे यदि कोनो काज अहाँके कयल अइ तऽ गारंटी नहि अइ जे अहाँके टिकत कि नहि टिकत से, लेकिन अक्षय तृतीया के दिन अहाँ जे काज कऽ लेलहुँ ओ अहाँके सदा सर्वदा लोक परलोक कल्प कल्पांतर कहियो नष्ट नहि भऽ सकै। आइ जे कथा सुनि लेलहुँ ई पुण्य नष्ट नहि हैत अहाँके कहियो। आइ जे भजन कऽ लेलहुँ नष्ट नहि हैत, आइ जे दान कऽ लेलहुँ नष्ट नहि हैत, ओकर नामे छी अक्षय, 9 6। आजुके दिन सूर्य भगवान द्रौपदी महारानी के बर्तन देने रहथिन अक्षय पात्र, जाहिमे से कखनो अन्न सैदते नहि छलै। भगवान के खुएलखिन तऽ 10,000 दुर्वासा जी के चेला के पेट भरि गेलै, वह अक्षय पात्र रहे। तैं लोग अजुका दिन दान करे, धर्म करे, जप करे, भजन करे, कथा सुने, नीक कर्म करे। आ अधला कर्म करब तऽ सेहो नष्ट नहि हैत, सेहो ध्यान राखब। अक्षय छियै, यदि पाप करा गेल तऽ ओहो जन्म जन्मांतर में नष्ट नहीं हैत। तैं धर्म करियौ। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की। बड़ बुझलखिन संत महात्मा। चित्रकेतु के तऽ बेटा रहन की भेलै, राजा दशरथो जी के बेटा रहे, मरे काल में कैटा रहे। राजा सगर के तऽ 60,000 बेटा देलखिन ब्रह्मा जी, कैटा बेटा काज देलकै। ताहि दुआरे हे ब्राह्मण देवता चलू भजन करे के लेल, सत्संग से कल्याण हैत। लेकिन हुनका तऽ माइंड में सेट भऽ गेल रहै। एहि कलयुगी प्राणी के तऽ सेट जे भऽ गेलै तकरा केओ नहि हटा सकैए। 10टा पंडीजी किया नहि एक बेर में कहि देथिन, जे अपना मन हैत सएह करत। एहि कलयुग में व्यक्ति के अहाँ नहि बुझा सकै छी। ओ कहलखिन महाराज यदि हमरा बेटा नहीं प्राप्त है तो हम अखने प्राण का त्याग करब और अहीं के ब्रह्महत्या के दोष लागत। महात्मा जी कहलखिन देखियौ 7 जन्म तक अहाँके संतानक भाग्य नहीं, किया ई चक्कर में छी पड़ल है? नहीं मानलखिन अहाँके। नहि मानलखिन तखन देलखिन फल निकालि कऽ, लिअ जाउ कनियाके देबै खाइ लए। बेटा हैत तऽ कनिया तऽ स्टैंडर्ड क्वालिटीके रहथिन अहाँके। बर जे एलखिन दै लए, 20,000 फजैत कऽ के भगा देलखिन बर के। कहलखिन आइ तक अहाँ देखलियै संसारमे? मूर्ख छी अहाँ, अहाँ सद्य बेवकूफ छी। फल खेलासँ बच्चा भेलै आइ तक ककरो? आ फेर लगे कोनो बाबाजी धन सम्पत्ति ठकि गेल हैत अहाँसँ, एकटा फल देने हैत 10 टकाके, अहाँसँ लाखो रुपैआके जे छै से सोना लऽ के गेल हैत। एहि महात्मा सबके चक्करमे नहि पड़बाक चाही। नहि मानलखिन बात, नाना तरह कुतर्क केलकै। फल खायब तऽ पेट नमहर भऽ जायत, गाममे आगि लागि जेतै, हमर पेट नमहर रहत, गर्भवती रहब, सब भागि जेतै, हमही मारल जायब, डकैत सब एतै तऽ हमरे पकड़ि लेत, पेट जकर नमहर होइ छै तकरा दौड़ल नहि होइ छै। नाना तरह कुतर्क कऽ के फल नहि खेलकै। ताबेमे गाम वाली बहिन एलखिन अहाँके, ई हेडमास्टर रहे तो प्रिंसिपल रहे अपना डिपार्टमेंट के, जेने ई झगड़ लगौन तैसे नमहर झगड़, तैसे भयंकर पापी रहे हो। वो कहल के एकटा एकटा बुद्धि देलकै, चिंता नहीं कर, हमरा पेट में जे बच्चा है से तोरा इनके दऽ देबो, चुपचाप तू घोषणा कऽ दिहे, हमरा धन संपत्ति दे, हम अपना पति के दऽ देबै ना। आ यदि तोरा विश्वास नहीं छौ तऽ फल खुआ दी गाय के। गाय भऽ गेलखिन गर्भवती, और बहिन के बच्चा के अपन घोषणा कऽ देलकै, वएह भेलै धुंधकारी। धुंधकारी महाखल महान पापी भऽ गेलै, जकर my पापनी जे अपना बच्चा के बेच सकैए रुपैआ के लोभ में, ओ केहन हेतै? आ जकरा पोसते एहन अधर्मी धुंधली, ओकर संतान केहन हेतै? माता पिता के जेहन संस्कार रहै छनि, कुल खानदान के जेहन संस्कार रहै छै, बच्चा में अबै छै। काल्हि परसू पढ़ैत रही, पद्म पुराण में देलखिन हेँ जे अगर मानि लिअ हम पाप केलहुँ और हम पाप नहि भोग केलहुँ, चलि गेलहुँ, तऽ कहलखिन पुत्र पौत्र तक में जाकऽ भोग करऽ पड़ै छै ओकरा। पाप केलकै की ओ? पाप केलखिन परबाबा, भोग करऽ पड़तै पोता के। किया? एहि दुआरे जे परबाबा के सम्पत्ति पर छै के बैसल? अर्जन केलखिन परबाबा सम्पत्ति के, तऽ भोग कऽ रहल छी ना, तऽ भोग करबै अहाँ तऽ पाप के भोग करतै। सुख भोग करबै अहाँ तऽ पापो भोग करऽ पड़त अहाँके। ताहि दुआरे धुंधकारी महान पापी दुष्ट भऽ गेला। ओहि गायके बच्चा भेलनि गोकर्ण जी महाराज, प्रकट भेला गायके कोख से, और तो महात्मा के फल का आशीर्वाद रहे, भगवानक कृपा, गाय के दूध पी के मदमस्त आत्मदेव जी महाराज से ज्ञान लऽ के परम विद्वान भऽ गेला। अपने पिता से ओहि धुंधकारी के नहीं पढ़ल भेलै, ओकरा तऽ माय और ओकर अपन जे मौसी रहे से सिखा के ट्रेंड कऽ देलकै, गारि पढ़नाइ, चोरि केनाइ, दुष्कर्म केनाइ, दारू पीनाइ, छल केनाइ, परस्त्री 5 गो बेसिया के संगे रमण केनाइ, ओकरा सिखा देलकै। भयंकर पापी भऽ गेलै। ओहि पाप कर्म के कारण महाराज आत्मदेव जी के बड़ कष्ट भेलै। आत्मदेव जी बुझबऽ लगलखिन, कहलखिन महाराज मूर्ख हृदय न चेत, जौ गुरु मिले बिरंचि सम। मूर्ख व्यक्ति के केओ नहि बुझा सकैए, यदि गुरुजी ब्रह्मा जी हेथिन तैयो नहि बुझा सकैए। एकटा मेना बुझबऽ लगलै एक बेर बानर के। भयंकर बरखा होइत रहे, ऊंचका डहर पर में रहे मेना के घोंसला, नीचा में रहे बैसल बानर थर थर करे। बानर भैया एकटा घर बना लिअ ने, अहाँके तऽ 2टा हाथ 2टा पैर भगवान देलथि, हमरा तऽ किछु नहि देलथि, हमरा तऽ चोंच देलथि, ताहिके लेल हम घोंसला बना लेलहुँ। बानर कहलकै तू चुपचाप बैसल रह, तोरा हमरा से कोनो मतलब नहि है, बेसी एडवाइस नहि दे हमरा, बेसी तोरा हमरा ज्ञान दैके काज नहि छौ। ओ तैयो कहलकै देखियौ थरथराइ छी, अहाँ बना लैतहुँ तऽ थरथरी नहि पैसतै। जाकि कहलकै तऽ कहलकै ले तहन बड़ तू ज्ञान हमरा दऽ रहल छह, तू थरथरा आबि कऽ अपन खोते तोड़ि देलकै। तऽ मूरख हृदय न चेत, जौ गुरु मिलहि बिरंचि सम। पिताजी बुझलखिन तऽ उठा कऽ पटकि कऽ छाती पर बैस कऽ ढंग से इलाज कऽ देलकै। आत्मदेव जी महाराज के बड कष्ट भेल। आत्मदेव जी सोचै छथि को गच्छामि को तिष्ठामि को मे दुखम व्यपोहेत, ककरा जाके कहबै के हमर दुख दूर करत। गोकर्ण जी महाराज आबि कऽ बुझलखिन पिताजी धर्मम भजस्व सत्यम त्यज लोक धर्मान, ए दुनिया में ककरो कियो नहि, आ जकरा अहाँ बुझि रहल छी अपन छी, सो बेटा अहाँके अपन नहि छी। जे फल अहाँ अनलियै से बेटा हम छी आगे। कियाकि गोकर्ण जी के बड़ ज्ञान रहे। गाय के पेट से जन्म ले वाला सामान्य बच्चा भऽ सकैया? गाय के पेट से मनुख जन्म लै छै, ओ भगवाने रहथिन साक्षात। आ जकरा अहाँ अपन बेटा मानने छी, ओ अहाँके शहरक बेटा छियै। तखन ज्ञान एलनि महाराज, कोन चक्कर में पड़ल छियै माया मोह में? हे बेटा, हमरा की करबाक चाही? कहलखिन तुरंत घर के त्याग करू। 60 वर्ष अहाँके भऽ गेल। 60 वर्ष में सरकारो रिटायर कऽ दै छै महाराज, लेकिन हमर अहाँके तऽ 60 वर्ष के बादे नौकरी चालू होइए। ए दिन दिन तऽ किछु नहि केलहुँ, नौकरी तऽ असली चालू भेल 60 वर्ष के बाद, कियाकि माया मोह बेसी धऽ लै छै 60 वर्ष के बाद। ताहि दुआरे आयु गरियबैत रहै छै। 60 60, 60 मने दुष्ट आ 60 मने आयु लिअ, आ से बार बार गरियबैत रहै छै। यहाँ 51 भेलाके बाद अहाँ सही रास्ता पर नहि भेलहुँ। 51, अब कहै छै अपना मन के अपना मन के बनवासी बना लिया। 51, 52, देखियौ बार बार वन शब्द छै। लेकिन यदि अहाँ नहि मानबै, 58 तक ओ अहाँके सूचना दै छै, तकर बाद कहै छै 59, तू 60 छिया। 60 तैयो नहि मानै छै तऽ 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, बार बार 60 कहि कऽ गैर पढ़ै छै। आयु बढ़ल जा रहल है, ओहिमे गैर पढ़ै छै। आओर जखन बुद्धि आबि गेल तऽ 69। यदि आब अहाँ सही रास्ता पर आबि गेलहुँ तऽ तैर देत अहाँके 69, 70। आब तारेक उम्र छी, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78। अब अहाँके बार बार तैर देलक। लेकिन हम सही रास्ता पर नहि अबै छी। बुढ़ारी अवस्थामे माया और बढ़ि जाइ छै। जे जवानी में माया नहीं रही छै महाराज, वो बुढ़ारी में आबि कऽ बैठ जाइ छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। धुंधली महारानी घरे में रहि गेलथि। आत्मदेव जी के परम कल्याण भऽ गेलै तो घर के मोह माया के त्याग केला आ चलि गेला जंगल भजन करे के लेल। कनिये दिन में परम पद भेट गेलनि हुनका। अब धुंधली महारानी सोचिए, एक दिन तो हमरो मारत, जे बाप के नहीं छोड़लकै से हमरा क्या छोड़त? आबि के कंठ पकड़ि लेलकै धुंधली के। मैं पिताजी जंगल चलि गेलखुन तो तिजोरी के चाबी तोरे लगमे हेतौ। 24 घंटा के समय दै छियौ, अगर तिजोरी के चाबी हमरा नहीं भेटलो तो हम मारि देबो तोरा हम। तो धुंधली सेहो बेचारी बेचैन भऽ कऽ अपन इनार में कूदि गेल, ओहो मारल गेल। अब घर में असगरे। गोकर्ण जी सोचला, जखन मायो चलि गेलै, बापो चलि गेलै, घरमे रहब किया? आब हमहूँ जाइ छी भजन करैके लेल। दुनियामे जखन ककरो केओ नहि तऽ हम तऽ बाबाजी ओहिना छी। चलि गेला भजन करै। धुंधकारी पाँचो बेसियाके घर आनि लेलक। जे जे फरमाइश करै छै से ओ आनि कऽ दै छै चोरा कऽ। ओकरा घरमे तऽ छै नहि किछु, सबटा तऽ लुटा देलकै। एक दिन पांचो बेसिया सोचलकै, एक न एक दिन सीआईडी आईडी सब आबि कऽ, ईडी सब, एकरा तऽ पकड़बे करते राजा के सिपाही सब, आ जखन ओ मारबे करते तऽ किया ने अखने एकरा मारि दिए, एतऽसँ भागि कऽ दोसर बर के फेर पकड़ी। हमर सबके तऽ परमानेंट केओ बर अछि नहि, जते रुपैआ तते बर, रुपैआ खत्म तऽ बर खत्म। ओ पांचो बेसिया मिल के मारि देलकनि धुंधकारी। धुंधकारी छटपटा के मुंह में आगि ठुसि के मारि देलकै। धुंधकारी मरले, ओ प्रेत योनि प्राप्त भेलै ओकरा। एक दिन महाराज गोकर्ण जी के पता चललनि भाय मारल गेल। गया जी में जाके पिंडदान कऽ देलकै। एला गाम पर में तो प्रेत सामने में ठाढ़ भऽ कऽ कानऽ लगल। ओकर उधार तऽ भेलै नहि। उधार किया नहि भेलै गया जी में जाके, से सुनी। अहाँके नाम से, अहाँके पता से हम चिट्ठी अहाँके भेजब, और यदि पता गड़बड़ छै तऽ चिट्ठी पहुँचतै? जेना नंबर पर फोन करै छी, 8969005141, मानि लिअ फोन केलियै आ ओतऽ 8969005141 नहि कऽ के 49 भऽ जाउ, एकटा अंक यदि इम्हर उम्हर भऽ जेतै तऽ फोन लगतै? कखनो कालके होइ छै, जेना 4152 ककरो छै, 5142 छै ककरो, आ ओकरा एक दिया जाइ छै तऽ हमरा पर लागि जाइ छै फोन। ओ तहन कहत जे मंगलासँ कनि बात करा दिअ। हम कहबै, तऽ मंगला नहि है केओ। नहि नहि, वएह नंबर देने, ई नंबर चेक करू। तऽ तहन जे चेक करै छै, अरे, ई तऽ गड़बड़ा गेलै। तऽ गोकर्ण जी जे गेलखिन गया जी में पिंडदान दै लए, तऽ की संकल्प केने हेथिन? आत्मदेव जी के जे गोत्र से गोत्र, आत्मदेव देवस्य आत्मज, सह ने संकल्प केने हेथिन। आत्मदेव जी के जेठका बेटा धुंधकारी के नाम से एस पिंडस्ते मया दीयते तबो प्रतिष्ठता। लेकिन वो तो महाराज आत्मदेव के बेटा रहबे नहीं करें, बेटा तो रहन सारू के बेटा, ओकर गोत्र अलग रहे, ओकर घर अलग रहे, ओ नहीं मैचिंग केलकै महाराज। कहे के तात्पर्य जे भागवत सनक भागवत में गया श्राद्ध सतेनापि मुक्तिर्मेन भविष्यति, एहन बात किया कहलखिन जे गया जी में जाकर अगर एको सए श्राद्ध हमर कयल जाय, धुंधकारी कहलकै हमर उद्धार नहीं है, या ओकरा तो कॉन्फिडेंसे नहीं, विश्वासे नहीं रहे महाराज, पता ठीक नहीं रहे ताहि दुआरे। बात बुझलिए? आत्मदेव के तो बेटा रहबे नहीं करे नो, वो तो बेटा रहे ओकर सैर के, ताहि दुआरे यदि पिंडदान केबो केलखिन तो नहीं पहुँचले। गीता में कहै छथिन ई बात। आइ अखुनका समय में लोग सब जाइत कुजाइत नहीं देख के कतौ विवाह कऽ लै छथि, विचार करबाक चाही ई चीज के। गीता में कहै छथिन अर्जुन, अर्जुन के जखन कहलखिन भगवान अहाँ युद्ध करू, तो कहलखिन हम युद्ध नहीं करब। किया नहीं करब यौ? एहि दुआरे युद्ध नहीं करब, लाखों सेना मारल जेतै, लाखों सेना मरतै तऽ ओकर पत्नी जेतै कतऽ? कतौ ने कतौ तऽ जेतै ओ आश्रय लै के लेल। और यदि ओ कतौ आश्रय गलत जगह कऽ लेलकै कोनो पुरुष के संपर्क में जाके, और यदि ओकरा संतान हेतै तो संतान हेतै जायते वर्ण शंकर, ओ संतान अपन संतान नहीं हेतै, ओ वर्ण शंकर भऽ जेतै। ओ वर्ण शंकर संतान से की हेतै महाराज जी? तो लुप्त पिंडोदक क्रिया, ओकरा हाथ से देल गेल पिंड, ओकरा हाथ से देल गेल जल पितर के प्राप्त नहीं हेतै, तखन तऽ पितर नरक में जेता। नहीं वो पिता के पिंडदान के अधिकारी, नहीं बाबा के, नहीं परबाबा के, नहीं मैया के, नहीं परमैया के, तो वंश अवरुद्ध भऽ गेलै कि नहीं भऽ गेलै? गड़बड़ा गेलै कि नहीं गड़बड़ा गेलै? तैं गरुड़ पुराण में कहै छथिन सवर्णाभ्य सवर्णेशु ये पुत्राः और साखग। हे गरुड़ जी, अपने जाति में व्यक्ति के विवाह करबाक चाही, स्वजाति में, कुजाति में विवाह नहीं करबाक चाही। भगवान सब चीज के परंपरा बना दिलखिन। अहाँके प्रेमे करबाक है तऽ अपना जाति में देखियौ महाराज। लोक कहत प्रेम तऽ आन्हर होइ छै, प्रेम आन्हर नहीं होइ छै, आन्हर अपने होइ छै लोक। प्रेम अंधा नहीं होता है, प्रेम तो भगवान का नाम छियै ने, राम ही केवल प्रेम प्यारा। अगर प्रेम आन्हर होइते तऽ हमर my बाप किया नहीं केलनि, हमर बाबा पर बाबा किया नहीं केला? क्या हुनका बुद्धि नहीं रहे? क्या हुनका समय में ऑप्शन नहीं रहे? सब करे। यदि अहाँके प्रेमो करबाक है, यदि अहाँके संबंध जोड़बाक है, तो सवर्णे में करबाक चाही। ई धर्मशास्त्र कहै छथिन। मनमुखी तऽ लोकके जतऽ जे इच्छा होइ छै से करैए। तो भगवान से एकर मतलब कहै के तात्पर्य जे अर्जुन के समाजक चिंता रहनि तैं युद्ध नहि केलखिन। ओ एहि चीज के चिंता नहि रहनि जे हमरा अपन लोक मारल जायत। कोनो जरूरी थोड़े छलै केवल दुर्योधन टा मरितै, दुर्योधन के संगे लाखों सेना सेहो मरलै। तऽ अर्जुन के समाजक चिंता छै। आइ जे समाज भ्रष्ट भऽ रहल छै से किया? एहन एहन जाति छै जाहिमे अपना बहिन से बियाह कऽ लेल जाइ छै, अपना घरे में बियाह कऽ लै छै महाराज, और ओहिके कारण समाज दूषित भऽ रहल छै कि नहि भऽ रहल छै? ताहि दुआरे ओकरा जवन कहल जाइ छै, मलेच्छ कहल जाइ छै, कियाकि ओकर कोनो संस्कारे नहि छै महाराज, सबटा उल्टा पुल्टा संस्कार छै। लेकिन अपना सब एहिठमा, अपना सब एहिठमा व्यक्ति 10 पीढ़ी मिलान कऽ के देख। सिद्धांत किया लोक करबै छलै सौराठ जाके? सिद्धांत की छियै? हमर कुल गोत्र नहीं मिले, नाना नानी गाम से कुल गोत्र नहीं मिले, कतौ से 10 पीढ़ी से जखन मैचिंग नहीं भेल तखन व्यक्ति विवाह संबंध करै छलै। लेकिन एहि चीज के विचार हटि गेलै। विचार हटि गेला पर में समगोत्र में विवाह केला पर में से घर बर्बाद भऽ रहल छै। ओकर फर्क पड़ै छै। अहाँ फर्क देखैत हेबै, अहाँ बहुत रास फर्क पड़ै छै। हमरा सबमे तऽ दिन राति लोक अबैत रहै छै, आब तऽ हमर जीवन बर्बाद भऽ रहल, हम फलाटम विवाह कऽ लेलहुँ, नरकमे चलि गेलहुँ। ओहिके लेल नहि पता चललै महाराज, या तऽ लोक बहका देलकनि, बनउड़ि गेला लोक। ताहि दुआरे हिनकर कल्याण नहि भेलै तऽ धुंधकारी कल्याण केना भेलै? भगवान सूर्य कहलखिन श्रीमद् भागवत के कथा सुना दियौ, ई सबटा चीजके प्रायश्चित कऽ देतै, चाहे केहनो अपराध हो। भगवानक कथा सब चीजके प्रायश्चित छै। किया प्रायश्चित छियै? जे एहि कथाके सुनलाके बाद व्यक्तिके ग्लानि होइ छै जे आब ई कर्म नहि करब हम, हमरा से बड्ड पैघ खराब कर्म है। पाप नष्ट होइके कारण ई नहि छै जे एहि बेर सुनि लेलहुँ आ फेर अगिला बेर फेर कऽ लेलहुँ, नहि, आब दोबारा नहि करब। जखन ई कहि दै छै व्यक्ति आब दोबारा नहि करब, भगवान अहाँके शरणमे छी, तऽ भगवान सब पापके नष्ट कऽ दै छथिन। धुंधकारी जखन 7 दिन कथा सुनलकै बाँसमे बैस के, बाँस छहो छिद फाटि गेलै महाराज, और दिव्य रूप धारण कऽ के धुंधकारी परम पद के प्राप्ति केला दिव्य विमान पर बैस के। गोकर्ण जी महाराज के बड़ा आश्चर्य लगलै जे केवल विमान धुंधकारिये टा लग किया, एतऽ तऽ बहुत लोक रहे। तऽ भगवान के जे पार्षद सब आयल रहथिन ओ कहलखिन सुननाहार एकेटा धुंधकारिये टा, और सब तऽ देखे लए आयल रहथिन केहन होइ छै, कनि जाके देखिए केहन प्रसाद, केहन बात व्यवस्था, केहन टेंट लगेने छै, केहन व्यास जी के मुँह कांचन, कनि जाके देखिए, से सब देखे गेलै। ई हरेक चीज के अवलोकन लोक करै छै, ई एना रहिता तऽ एना भऽ जैता, ई एना रहिता तऽ एना। अरे महाराज, कथा सुनै लए आयल, कथा सुनू ने प्रेम से। कथा में कथेटा के महत्व छै, और कथा तऽ महाराज सनकादिक ऋषि गंगा कात में सुना देलखिन बॉल पर बैस के। हमरा अहाँके तऽ बड सुंदर व्यवस्था, एहनो सामान्य व्यवस्था छै, उत्तम व्यवस्था छै महाराज, लोके के अभाव छै। आ जतऽ महाराज व्यवस्था कम रहै छै ओतऽ लोक मारि करैत रहै छै। अखन हमसब पंडौल में रही तऽ बैसबैत बैसबैत लोकके हालत खराब रहै छलै, ततेक लोक अबै छलखिन। निर्मल झा जी केने रहथि, बड़ा दिव्य व्यवस्था केने रहथि, छत पर रहे व्यवस्था, नीचा में टीवी के व्यवस्था, तऽ लोक कहै नहि टीवी नीचा में किया बैसल, सामने में जाबे नहि देखबनि व्यास जी के तऽ मोन केना भरत। की होइ छै महाराज, कान तऽ सोन नहि, सोन तऽ कान नहि, देखल जाइ छै। धुंधकारी के परम पद भेटलनि। भगवान के भक्त कहलखिन देखियौ श्रोता जरूर छथि बैसल, लेकिन सुननाहार नहि छथि, ई सब देखे लए आयल रहथि, हिनका सबके विश्वास नहि छै। आ धुंधकारी के विश्वास भऽ गेलै, भैया कहि देलथि कथा सुनला से कल्याण हेतु तऽ हेतु। विश्वासो गुरु वाक्येषु स्वस्मिन दीनत्व भावना, जीवन में हमरा अहाँके जे कोनो चीज प्राप्त होइए विश्वास पर, विश्वास नहि तऽ प्राप्त नहि हैत। कोनो चीज देख लियौ, दवाइ खाउ, विश्वास नहि अहाँके तऽ काज नहि करत। दवाइ खा रहल छी, डॉक्टर साहब पर विश्वास है तो दवाइ अहाँके काज कर जायत। फेर से दोबारा कथा सुनेलखिन, पहिले भादव में सुनेलखिन, फेर सावन में सुनेलखिन, सावन भादव दुनू। ओहि गामक जतेक लोक रहे सब लग विमान एलै, कियाकि लोक एक बेर देख लेलकै ने, एक बेर जखन चमत्कार भऽ जाइ छै तखन तऽ वएह पाछू लोक तबाह। लोक देखलकै जहन धुंधकारी सनक लेल विमान एलै तऽ हमसब किया नहि मोनसँ सुनब। धुंधकारी सनक प्रेत के उद्धार भऽ गेलै। धिया पुता सबके सम्हारू, नहि तऽ काल्हि से हमही सब खेलायब बैस कऽ, काल्हि से हमरे सबके दऽ दे, हमही सब अपन खेलायब। एकटा कविया जी के देबै, एकटा से बजा देने। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो, वृंदावन बिहारी लाल की जय हो। आइ काल्हि लोक धिया पुता से ततेक अकच छै, लोक कहै छै केओ लऽ के जाओ कतौ, जान छोड़ा हमरा से नहि बहै छै। लोकके होइ छै जे कतौ केओ लऽ के चलि जेतै तऽ ओ निश्चिन्त रहतै, अपन छोड़ि देलक, अपन निश्चिन्त भऽ कऽ अपन घरमे अपन टीवी देखैत हैत, मोबाइल देखैत हैत, खेनाइ बनबैत हैत, क्या धिया पुताके पकड़तै महाराज। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। धुंधकारी सहित पूरा गामक लोक उद्धार केलखिन है। यह कथा सूत जी महाराज नैमिषारण्य में सुना रहल छथिन। भगवान के मंगलाचरण कऽ के ती 6टा प्रश्न केलखिन सौनक जी महाराज से, और एकटा मंगलाचरण अहाँ सब गोटे के सुनाबी। जन्माद्यस्य तोन्वयादि तरतस्यार्थे सुभिज्ञ स्वराट तेने ब्रह्म हृदयादि कवये मुह्यन्ति यत् सूरयः तेजो वारि मृदां यथा विनिमयो या धामना स्वेन सदा निरस्त कुहकं सत्यम परम धी। जे भगवान संपूर्ण जगत के निर्माण करै छथि, जे भगवान सबके पालन करै छथि, जे भगवान सबके रक्षा करै छथिन और अंत में भगवाने समेट लै छथिन सब चीज के, ओ भगवान जे ब्रह्मा जी के नाभि कमल पर प्रकट कला, ओ भगवान जे केवल संकल्प मात्र से ब्रह्मा जी के चारू वेद के ज्ञान दऽ देलखिन, पढ़बा नहीं पड़लै, गुरुकुल में नहीं जाय पड़लै, हमरा अहाँके जाय पड़त गुरुजी लग, ब्रह्मा जी के नहि जाय पड़लै। ओ भगवान जिनकर माया एहन प्रबल छनि, देवराज इंद्रो मोहित भऽ गेला। गोवर्धन पर्वत भगवान उठेलखिन जखन ओ बारिश करैत रहथिन, वज्रपात। पूजा नहि करेलखिन। अब एक जगह पूजा नहीं भेल, मान लिया इंद्र गति से किया तामस उठते, जिनकर पूजा सब ठाम हेतनि तिनकर, जकर मान आदर सब ठाम रहो, तकरा जे एक ठाम नहीं आदर हो तो किया तमसेती महाराज? इंद्र के पूजा केवल गोकुलेटा में तो नहीं होइत रहे, बहुत ठाम होइत रहे। लेकिन जे अभिमानी व्यक्ति होइ छै, हरेक जगह के खबर लै छै। ओ कतऽ भऽ रहल है ततऽ देखै लए नहि जाइ छै, कतऽ नहि भऽ रहल है हमर इज्जत ततऽ जायत ओ मुड़ियारी दै लए। जतऽ इज्जत भेटतै ततऽ नहि जायत ओ, आ जतऽ बेइज्जती हेतै ओतऽ जैन से जायत कलह करैके लेल। इंद्र मोहित भऽ गेला। यानी इंद्रो के ज्ञान नहि छनि भगवान के विषय में पूर्ण रूप से, एहन जे भगवान, आ ओहि भगवान के साधारण ग्वाल बाल चिन्ह लेलखिन, सुदामा जी चिन्ह लेलखिन। सोई जाने जय देहि जनाई, जानत तुम्हें तुम्हें हो जाई। एहन जे घट घट वासी अंतर्यामी भगवान छथि, हुनका परम सत्य कहि के प्रणाम केलखिन। बोले प्रेम से सत्यनारायण भगवान की जय हो, सच्चिदानंद भगवान की जय हो। छोटा प्रश्न केलखिन सौनक जी महाराज, हे सुत जी, ई कलयुगी प्राणी हिनकर आयु बड कम छै, हमर सबके औरदा को कम कम, हमर सबके औरदा बहुत कम है, आ जीवन में समय बहुत कम है, काज बहुत करवा के है, एहन जीव के कल्याण केना हेतै? हे सुत जी महाराज, मनुष्य के कर्तव्य की छै से हमरा कहू, मनुष्य के कल्याण केना हेतै? दोसर प्रश्न केलखिन, शास्त्र यदि पढ़े लेता तऽ शास्त्र एकाधटा नहि छै, बहुत छै। अनंत शास्त्रम बहुलाश्च विद्या अल्पस्य काल वो विघ्नता च। ए बच्चा सबके बैसाओ कनि, एकरा सबके एना नहि छै कथा, एकरा सबके समान या तऽ बैसाओ, नहि तऽ सब विदा करू सब बच्चा। कबड्डी के ग्राउंड थोड़े छी भाई, सामने में दृष्टि जेतै तऽ मोन थोड़े लगतै कथा पर। ओतै रहू अहाँ, एकटा कुर्सी लिअ, ओतै बैसू। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। दोसर प्रश्न केलखिन महाराज, भगवान अवतार किया लै छथि, कोन प्रयोजन से भगवान आबै छथि, और यदि भगवान आबै छथि तऽ भगवान के कतेक अवतार होइ छै? भगवान धर्म के रक्षा करे लए अबै छथि, लेकिन जखन भगवान चलि जाइ छथि, धर्म कम शरणम गत, धर्म किसकी शरण में जाता है? ई सब प्रश्न केलखिन हैं सूत जी महाराज। पहले गुरुदेव भगवान के वंदना केलखिन, सुखदेव भगवान के। बोले प्रेम से सुखदेव भगवान की जय। जय हो। यह स्वानुभावमखिल श्रुति सारमेक मध्यात्म दीप मतिते त्रिशदाम तमोन्दम संसारिणाम करुणयाह पुराण गुह्यम तम व्यास सोनुमुपयाम गुरु मुनीराम। सुखदेव भगवान के वंदना केलखिन है जे माँ के कोख में 12 साल तक रह गला। माँ के पेट में कतेक साल तक रहलखिन सुखदेव जी? 12 साल तक। एक बार प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। एक बार मौन से कहियो राधे राधे। राधे राधे। ध्यान एते अछि ने कि कतौ चलि गेल? ध्यान के तऽ समेट के सब गोटे राखू। सुखदेव जी 12 वर्ष तक रहला माँ के पेट में। जाबे भगवान आबि कऽ नहि कहलखिन जे हमर माया नहि पकड़त अहाँके, ताबे नहि निकलखिन बाहर। बड डर छलनि, बाहर जायब तऽ माया पकड़ि लै छै लोकके, आ माया पकड़ि लै छै तऽ भजन नहि कयल होइ छै। तखन सुखदेव जी महाराज बाहर एला और श्रीमद् भागवत के भगवान के कंठस्थ कऽ के परीक्षित जी महाराज कथा सुनेलखिन। तऽ कहलखिन, ई श्रीमद् भागवत के उत्पत्ति कतऽ भेलै से कहू हमरा, और हमर सबके कर्तव्य की छी? तऽ कहलखिन, हरेक जीव के कर्तव्य इएह छियै जे भगवान के भक्ति करे, भगवान से प्रेम करे। कर लो सबसे प्रेम, जगत में कोई नहीं पराया, राम ही केवल प्रेम प्यारा। सब काज करू जीवन के, भगवान से प्रेम करू। प्रेम केना है? जकरा से प्रेम भऽ जाय तकर लोग नाम रटैत रहै छै। जकरा से प्रेम भऽ जाइ छै तकर लोग याद करै छै ने, चर्चा करै छै ने। बेटा से भऽ जाय तऽ बेटे, बर से भऽ जाय तऽ बर के, पत्नी से भऽ जाय तऽ पत्नी के। जकरा से लोक के भऽ जाइ छै तकर लोग नाम लैत रहै छै। खनाइयो बनबैत रहला, ओ जे नीक लोक छथि से की कहू, जाइत रही रौदमे गाड़ी पर बैसा ले, बना रहल छै हलुआ, आ प्रेम एतेक छै जे ओ चीनी के साथ ही नून दऽ देलकै। हँ, कते नीक लोक छथिन, हमरा पान खुएलथि आ चाय बनबै कालमे जर्दे ढारि देलकै ओहिमे चाय पत्तीके जगह। प्रेम एकर नाम छियै जे जखन व्यक्तिके ई ज्ञान समाप्त भऽ जाइ छै, ओहि कालमे लुप्त भऽ जाइ छै, कियाकि ध्यान रहै छै ओतऽ। तऽ भगवान से एते प्रेम करै छथिन गोपी सब, कहै छथिन महाराज खीर में नोन दही में मिर्ची, ऐसे मती बोराई, मुरलिया हर की मधुबन में धूम मचाई। भगवान से एते प्रेम रहन गोपी सब के, मोन तऽ रहै छलनि उड़ल भगवान पर में। सौस मंगलकनि दही दे, तऽ दही आनि कऽ देलखिन। ला चीनी ला, तऽ बुकनी आनि कऽ दऽ देलकै। आब सौस झट्टा पकड़ि कऽ, लेकिन ओकरा कोनो फर्क नहि, मोन छै भगवान पर। पति कहलखिन कनि खीर बनाबै, ठीक छै, खीर के आब घोरजौर बना देलकै। ओ जे चीनी के जगह पर, शक्कर के जगह पर नूनक डिब्बा रहे, नून चीनी एकेठाम दुनू उज्जर जे नहर में डारि देलकै। एकर नाम छै प्रेम। प्रेम में व्यक्ति बोरा जाइ छै। तऽ भगवान से प्रेम केना करू? तऽ काज करैत रहू, भगवानक नाम लैत रहू, चलैत उठैत बैसैत खाइत पीबैत। इएह मानव जीवन के सर्वश्रेष्ठ धर्म छियै, सर्वश्रेष्ठ कर्तव्य छियै। सब काज करू परिवार के। शास्त्र ई नहि कहै छथिन जे घर के छोड़ि दियौ, काज नहि करू। सब काज करू, लेकिन करते कर्म करो विधि नाना, मन राखो जहाँ कृपा निधान, कृपा निधाना। तऽ मोन केना जेतै? जहन प्रेम करबै तखने ने मोन जेतै ओतऽ। तऽ प्रेम तऽ करै छियै दुनिया से, आ दुनिया केओ काज दै वला नहि। ए तऽ केओ महाराज हमर अहाँके अपन नहि। तऽ कहलखिन सबै पुंसाम परो धर्मो यतो भक्ति रधोक्षजे अहेतुक्य प्रतिहता आत्मा संप्रसीदति। भगवानक भक्ति करू, भगवानक कथा सुनू, कीर्तन करू, हुनकर पूजा करू, ध्यान करू। तऽ प्रश्न केलखिन महाराज जे भगवान के अवतार कतेक होइ छनि? तऽ भगवान के अवतार 24 टा अवतार मुख्य अवतार छै। ए भागवत शास्त्र अनंत छै, शास्त्रक निचोड़ की छियै? तऽ कहलखिन शास्त्रक निचोड़ श्रीमद् भागवत छथिन। चारू वेद, छओ शास्त्र, असंख्य उपनिषद और 17 पुराण महाभारत के निचोड़ छथिन श्रीमद् भागवत महापुराण, जे राजा परीक्षित श्रवण केलथि। सनक जी महाराज प्रश्न केलखिन श्रीमद् भागवत के रचना कोन युग में भेलै, केना भेलै से कहू। तऽ कहलखिन द्वापरे समनु प्राप्ते तृतीय युग पर्ये जातः पराशराद्योगी वाशव्याम कलया हरे। द्वापर के अंत में महर्षि वेदव्यास जी के अवतार भेलनि हँ। सत्यवती के कोख से प्रकट भेलखिन व्यास भगवान। बोली प्रेम से व्यास भगवान की जय हो। महर्षि पराशर जी के पुत्र छथिन। एक वेद के 4 केलथि, वेद के पुनः 6 भाग केलथि, शिक्षा, कल्प, निरुक्त, छंद, व्याकरण, ज्योतिष, उपनिषद प्रकट केलथि, स्मृति प्रकट केलथि, 17 टा पुराण, महाभारत। लेकिन ताहि के बावजूद बुद्धि लोक के नहीं बदललै, कियाकि कलयुग में टारगेट से व्यक्ति के जो भौतिक पदार्थ के अधिक से अधिक संग्रह करवा के है। धर्म तो हेते रहते, पहले कमा के बढ़िया बैंक बैलेंस जमा कर, आ ताहिके बाद जे हेतै से देखल जेतै। जे दिन भोग करे के समय आबि छै, ताहि दिन अपने टिकट कटि जाइ छै। पहले जमा कर, बरद जकाँ खूब खट, बाद में सुख करब। सुख करे के अवसर पर में टिकटे कटा जाइ छै। तो भौतिकानाम च भावानाम शक्ति ह्रासम च तत्कृतम, ओहिके कारण व्यक्ति के आयु कम भऽ जाइ छै, बुद्धि कम भऽ जाइ छै, और अनेक वस्तु के संग्रह करे के आशा में अनेक पाप लोग कऽ लैए। धर्म से तऽ नहि होइ छै लोक के जल्दी कयल। ककरो देखलियै हेलीकॉप्टर लागल छै, ओकर पूर्व जन्मक पुण्य छै, लेकिन हमरा तऽ चाही अखने। अब केना हैत? तऽ पाप कर्म कऽ के जना तना ओ प्राप्त करब। झूठ ही लेना झूठ ही देना, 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 झूठ ही भोजन झूठ चबेना, झूठ ही भोजन झूठ चबेना, कलयुग केवल कलयुग कली के बल मूल मलिना, कलि के बल मल मूल मलिना, पाप पयो निधि जन मन मीना, पाप पयो निधि जन मन मीना, पाप पयो निधि जन मन मीना, पाप पयो निधि जन मन मीना। हरेक तरहक प्रपंच कऽ के व्यक्ति चाहै छै संपत्ति जमा करी। अखनो भऽ रहल छै ई चीज। अपन संपत्ति चलि जायत एन एच मे तऽ दोसर के संपत्ति पर मे खुट्टी गाड़ि देबै। अपन लेलक सरकार, अपन घुसका। ओतेमे यदि सामान्य व्यक्ति ओ रहल, आइयो भऽ रहल छै घटघाट समय घटना। यदि नमहर लोक, धनिक लोक, बाहुबली लोक के संपत्ति चलि गेलनि एन एच मे, ओकर तऽ मुआवजा भेट गेलै। आ बगल मे यदि केओ अब्बल दुर्बल सामान्य व्यक्ति, निर्धन व्यक्ति, कमजोर व्यक्ति छै तऽ खुट्टी ठोकि देलहुँ ओतऽ जाके। सामर्थ्य छै? यदि सामान्य गरीब व्यक्ति जते केस के चक्कर मे, तऽ ओ जतेक संपत्ति नहि ताहिसँ बेसी पाइ लागि जेतै ओकरा, या तऽ ओकरा करतो मरबा देतै। एहि तरहक प्रपंच एखनो होइ छै। लाठी के बल पर मे जमीन हड़पि लेलहुँ, लाठी के बल पर मे कलम गाछी हड़पि लेलहुँ, लाठी के बल पर मे खुट्टी ठोकि देलहुँ जतऽ मोन भेल ततऽ। लेकिन ई नहि सोचै छै जे दिन यमराज खुट्टी ठोकि देथिन अहाँके, ओहि दिन खुट्टी उखाड़ल हेतै ककरो दे। हैं, यमराज के जखन चलतनि हथौड़ा तखन के बचबै लए? लेकिन ई लोक नहि बुझै छै। एहि माया प्रपंच एहन बुद्धि के बदलि देने छै महाराज, जे व्यक्ति विचार नहि करै छै जे हम जे पाप कऽ रहल छी ओकर दंड हमरा कते भोग करऽ पड़त, हम जे लोकके मारि करवा रहल छी ओकर दंड हमरा कते भेटत, हम तऽ ठकि रहल छी लेकिन एहि ठकीके बदलामे हमरा कतेक दंड भोग करऽ पड़त। ई लोक नहि सोचि रहल छै। किया नहि सोचि रहल छै? कियाकि ओकरा लगमे विवेक नहि छै, ओकरा लगमे कथा नहि छै। काका जी मसाला के छौंका मारैत रहथिन, तऽ कहत पंखा बंद कऽ दियौ ऑपरेटर जी, पंखा बंद करबै। कहते बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, श्याम श्याम राधे राधे। केना कल्याण हेतै महाराज? कहलखिन जखन भागवत धर्म के लोग आश्रय ले तखन। ई निर्मल रास्ता छै, ककरो से छल प्रपंच केनाइ नहि सिखाबै छै महाराज। ई श्रीमद् भागवत ओ धर्म छथिन जाहिमे कतौ कपट नहि छै। धर्म प्रोजित कैतवः, निष्कपट धर्म के नाम छै भागवत धर्म, निष्काम धर्म के नाम छै महाराज भागवत धर्म। एहिमे कोनो कामना नहि छै, एकेटा कामना छै भगवान के भक्ति। प्रहलाद जी महाराज से पुछलखिन भगवान किछु लेब? तऽ कहलखिन हँ, एकटा चीज चाही, एकटा वरदान दिअ। देखियौ भगवान एलखिन। हम तऽ मन्दिरमे जाइ छी, भगवान कहै तऽ नहि छथि जे मोन होइ छौ से माँगि लए, कहै छथि। इहो तऽ नहि कहले जे दीप आबि गेलै कि अगरबत्ती आबि गेलै सर, बैजंत्रीके फूल दहक कि अड़हुलके फूल दहक, एको बेर नहि कहै छथि। अपना मोनसँ जाइ छी आ अपना मोनसँ जे भेल से माँगियो लेलहुँ। लेकिन प्रहलाद जी के भगवान कहलखिन मांगू की ले, कहलखिन एकटा वरदान, यदि राशीष में कामान वरांस्त्वं वरदर्षभ कामानाम हृदय संरोहम भवतस्तु वृणे वरम। यदि हमरा देबऽ चाहै छी हे सरकार, एहन वरदान दिअ जीवन में कहियो अहाँ से मांगे के मोन नहीं हुए, हमरा जीवन में कहियो अहाँ से मांगे के मोने नहीं हुए हमरा। ई प्रहलाद जी मंगलखिन, ध्रुव जी के कहलखिन भगवान मांगू तो भक्तिम प्रयच्छ भक्तिम मुहु प्रभताम तो इमे प्रसंगो। गेल रहथिन जे बाबूजी के सिंहासन से नंबर सिंहासन पर बैसब, आ भगवान के कहलखिन तो कहलखिन भक्ति दऽ दिअ। भगवान कहलखिन ई लेल तऽ नहि आयल रहियै, कहलखिन नहि आयल तऽ रहियै लेकिन आब मन बदलि गेलै। अहाँके दर्शन भेलाके बाद जेना सूर्यके दर्शन भेला पर मे देह जतेक महाराज ठंडक छै से भागि जाइ छै, भागै छै ने। आगिमे जखन सोनाके दै छै तऽ ओकर जतेक गन्दगी रहै छै से निकलि जाइ छै। भगवान सामनेमे आबि जेथिन तखन शरीरमे गन्दगी रहतै। भगवान सामनेमे हो तऽ दुनियाके वस्तु लोक मंगतै। भगवान के सामने में एकटा राजा, एहि पर रंग बिरंग के महाराज सोना के गहना, चांदी के गहना, रंग बिरंग भोग सामग्री, कपड़ा लत्ता, आ अनाउंस कऽ देलखिन जकरा दियो पर उंगली राखि दियौ अहाँके वस्तु भऽ जायत, लेकिन एकटा जे चीज चाही। भीड़ लागि गेलै महाराज, सब जा जाके उंगली देबऽ लगलै, ई हमर, ई हमर, छेकऽ लागल, हमर हमर हमर। जेना कलममे जाकऽ अपन छेक लै छलै, एते दूर काम हमर छियौ जे खसलै अखन से बिहारमे पहिले सो एते दूर काम हमर, ठीक छै तोहर एते दूर का छौ, ओहिसँ हुनका हमर। ढेरी पर जाके बैस गेलियै, हमर छियौ, ठीक छै। ओहि जनता सबमे भीड़ भऽ गेलै, केओ एकटा केओ दू, मने जकरा जे सम्हरलै से बन लेलक। एकटा सामान्य व्यक्ति रहे, ज्ञान कम रहे ओकरा लगमे, लेकिन भक्ति विवेक रहे ओकरा। डायरेक्ट जाकर राजा के छू देलकै, एना राजा के टच केलकै। राजा कहलखिन अरे वस्तु लिअ ने। कहलखिन सरकार हमरा अहाँ चाही। कहलखिन तहन तऽ पूरा दुनिया तोरे भऽ गेलै। ओ महाराज डायरेक्ट राजा के छू देलकनि, सरकार एहिमे से जे हम एकोटा चीज लऽ जेबै ओहिसँ हमर परिवार चलतै। यदि हम कानमे का झुमका लऽ जेबै, कनिया कहतै हार किया आनलहुँ, पैरमे का पायल किया आनलहुँ, तऽ ओतौ जाकऽ मारि हैत। तो एकटा झुमका से बढ़िया नहीं हुए, हमरा अहाँ चाही, और अहाँ भेट गेलहुँ तऽ अहाँके पूरा सम्पत्ति हमरे छी। ई भेलै बुधियारी। नाना तरहक देवी देवता के चक्कर में पड़ल रहलहुँ, देवी देवता आनि कऽ दै छथिन कतऽसँ से पहिले तऽ सोचियौ महाराज। यथा तरो मुँह निषेचनेन तृप्यन्ति तत स्कंद स्कंद भुजोपशाखा। जेना पीपल के जड़ि में जल देलियै तऽ अहाँके पात पर नहि देबऽ पड़त। पीपरक गाछ के जड़े में जाकऽ ने पूजा करै छियै, तऽ पूजा करबाक तऽ सब पात पर में दियौ, सिन्दूर के ठोप लगाउ, हरेक पात पर में पानि दियौ। नाना जन्म बीत जात लेकिन हरेक पात पर में ठोप नहीं लगायल हैत। पूरा खानदान उमेट के आबि जाओ तैयो हरेक पात पर नहीं लगायल हेतै। लेकिन जा कि जड़ि में सिन्दूर देलियनि, जड़ि में जल देलियनि, जड़ि में प्रसाद देलियनि, पूरा गाछ प्रसन्न। की मंगवा मांग, ठीक तहिना वएह बात छै कलयुग में। कलयुग में बेसी देवी देवता के चक्कर में नहीं पड़ी। जाकि देवता देवता में अपना कंपटीशन छनि, ककरो संगे सलाह छनि देवता के से देखो तो हमरा। इंद्र देखियो कुपित भऽ गेलखिन, लेकिन यदि अहाँ भगवान के पकड़ि लेलहुँ, राधा माधव सीताराम जी के पकड़ि लेलहुँ, तऽ सब अनुकूल भऽ गेलथि, सब भस्म भऽ जाइ छथिन, कियाकि सब हुनके में छथिन। अलग से जाके अहाँके मीराबाई की कहलखिन, मेरो तो गिरधर गोपाल, मेरो तो गिरधर गोपाल, मेरो तो गिरधर गोपाल, मेरो तो गिरधर गोपाल, दूसरो न कोई, दूसरो न कोई, जाके सिर मोर भक्ति सोई। मेरो तो गिरधर गोपाल। मेरो तो गिरधर गोपाल। मेरो तो गिरधर गोपाल। मेरो तो गिरधर गोपाल। एकनिष्ठ भऽ जेबाक चाही व्यक्तिमे। जेना पति एकेटा बढ़िया होइ छै, बर यदि 10टा भऽ जाय तऽ शास्त्र कहलखिन हँ, एहि बुद्धिके व्यभिचारणी बुद्धि नहि बनाउ, एहि बुद्धिके एकनिष्ठ बनेबाक चाही। एको धर्म परम श्रेय, एकटा धर्म पर मे चली। ई नहि जे आब मोदीजी एला तऽ ओ झंडा लऽ कऽ जय हो जय हो, लालू जी एला तऽ जय हो, उम्हरसँ अखिलेश जी एला तऽ जय हो, उम्हरसँ राहुल जी एला तऽ जय हो। आ कहीं यदि महाराज ओ सिटी ओ सीसीटीवी कैमरा मे पकड़ा जाय जे हरेक झंडा लऽ कऽ रहै छथि तऽ सब ठामसँ कनेक्शन कटि जायत, कतहु के नहि रहल। तैं एकटा दल चुनबाक चाही व्यक्तिके, विदुर जी महाराज कहै छथिन। तऽ व्यास जी महाराज चिंतित भऽ गेलै जे एतेक केलाके बादो लोकके जे छै से बुद्धि नहि बदलि रहल छै, तऽ केना बदलतै भाई? पार्टी तऽ बना देलखिन बड रास, एकटा पार्टी रहू तखन ने। हँ, रूसमे देखियौ तऽ महाराज, रूस किया एतेक सशक्त छै, चीन किया एतेक सशक्त छै? बेसी चुनाव तुनाव नहि होइ छै, आ एकेटा राजा जकरा घोषित कऽ देलकै तऽ ओ जते दिन तक मोन हेतै तते दिन तक रहतै। अहाँके अपना सब ओहिठमा मारि करैत रहै छै, हमहूँ बनबो, हमहूँ बनबो, हमहूँ एबै, मारि होइत रहै छै। तैं राष्ट्र सबल नहि भऽ पाबै छै। अखने जे पाकिस्तान वाला बात छै, ओ बाहरके दुश्मनके की मारल, ओहिसँ बेसी दुश्मन तऽ भीतर छै महाराज। जखन घर सम्हरै तखन ने बाहर दियाद बादके सम्हारे ले जाए, आ घरेमे यदि आगि लागि गेल तऽ बाहर की करबै? घरे बिगड़ल छै एतऽ। यदि एतुका राज्य सरकार सशक्त भऽ जाओ तऽ बाहरसँ आतंकवादी आबि जेतै, आतंकवादी जन्म लऽ लेतै, सम्भव छै। लेकिन लोक नहि ध्यान दै छै। आ दोख दोख सुनैके लेल करैके लेल तऽ मोदीजी छथि। ठीक तहिना तऽ व्यास भगवान चिंतित बला तऽ देवर्षि नारद जी आबि कऽ अपन पूर्व जन्म के इतिहास सुना कऽ 4टा श्लोक देलखिन, चतुश्लोकी भागवत। नारद जी कहै छथिन, व्यास जी अहम पुरातीत भवे भवम मुने दास्यास्तु कस्याश्चन वेदवादिना निरूपितो बालक एव योगिना। कहै छथिन पूर्व जन्म हम दासी के कोख से जन्म लेने रही। नारद जी अपन पिछला जन्म के इतिहास सुनेलखिन। एहि गाम में एना भागवत कथा भेलै महाराज। ओहि भागवत कथा सुनै लए जे गेलखिन प्रेम से, तऽ महात्मा जी के बड़ा मोन लग, महात्मा जी महात सब ध्यान तऽ सब पर रहै छै, कोन श्रोता की कऽ रहल है, ककर ध्यान कतऽ छै। भले श्रोता के लोग जे व्यास जी नहि देखै छथि, हमसब तऽ गप कऽ रहल छी, लेकिन एहि व्यासपीठ पर में लाइव टेलीकास्ट चलैत रहै छै महाराज, दूरदर्शन चक्षुषः। आ ओहिमे यदि विनम्र भावसँ केओ मोनसँ सुनलक तऽ बड़ा हृदय गदगद होइ छै जे हम जे एते काल मेहनत कऽ रहल छी, ई 4 घंटा बिना पानि पीने बिना किछु खेने हम बाजि रहल छी, ई हमर बात मोनसँ सुनि रहल है, हम जे परिश्रम कऽ रहल छी सार्थक भेल नहि छै। यदि स्कूलमे क्लासमे एकोटा बच्चा सुधरि जाइ छै तऽ गुरुजी कहै छथिन हमर पढ़ेनाइ सार्थक भऽ गेल, एकटा बच्चा निकलि गेल। बड परिश्रम होइ छै। ओ जे देखलखिन बच्चाके बड़ा प्रेम भावसँ सुनै, तऽ बच्चाके बजा कऽ अपना हाथसँ प्रसाद देलखिन। महात्माके हाथसँ प्रसाद प्राप्त भेलै। महात्मा रहथिन परम बैरागी, ओ जाके देलखिन प्रसाद के भीगट भऽ गेलखिन, भक्ति प्रकट भेलखिन। आब तऽ खूब मोन लगलै नारद जी के, चरण पकड़ के खूब सेवा केलखिन तऽ मंत्रो दीक्षा प्राप्त भऽ गेलनि, वैष्णव भऽ गेला, खूब भजन करै छथि। गुरुजी सब जाय लगलखिन तऽ कहलखिन गुरुजी हम केना रहबै आब, अहाँ तऽ जा रहल छी, मैं लागी लगन गुरु चरणन। कहलखिन कोनो बात नहि, घरे में रहि कऽ अहाँ भजन करू, घरोमे भगवान भेटै छथिन। ई नहि छै जरूरी जे अहाँ जंगले चलि जायब तखने जाके भगवान भेटता अहाँके, जरूरी नहि छै, घरोमे भेटै छथिन। मीराबाई के भेटलखिन घरेमे, शबरी के भेटलखिन घरेमे, कर्माबाई के भेटलखिन घरेमे, घरेमे भगवान भेटै छथिन। द्रौपदी महारानी के भेटलखिन, सुदामा जी के भेटलखिन। कहाँ भाई गेल, खूब प्रेम से भक्ति करऽ लगलथि, लेकिन अहाँ यदि मोन से भक्ति करबै ने तऽ घरक लोकके नहि सोहाइ छै ई बातसँ। घरमे प्रेम कखन तक? जखन तक खूब खटि देबै तखन तक। आ यदि अहाँ भगवानके परम भक्त छियै, बड नीक लोक, ईमानदार छियै, तऽ घरमे लोक बुड़बक छै, ठकि लेलकै, सब लुटा देलकै, बुझि नहि छै। देवर्षि नारद जी के भक्ति के देख मायके भऽ गेलनि जे आब तऽ हमर गेल परिवार, एकेटा तऽ बेटा सेहो भऽ गेल बाबाजी। लोक सब कहलकै बियाह करा दियौ, कनिया ताकऽ लगलथि। नारद जी भगवान से प्रार्थना केलखिन, सरकार यदि हाथ पकड़लहुँ तऽ ढंग से पकड़ू, आ नहि यदि बीच में छोड़ब तऽ तखन अहाँके जे छै से इज्जत नहि रहत। दीनदयाल विरत संभारी हरहु नाथ मम संकट भारी। यदि अहाँ हाथ पकड़लहुँ, माया से बचेलहुँ तऽ बचाउ बढ़िया से, कियाकि हमर माँ माया में फंसबै लए जा रहल है। भगवान सुनि गेलखिन। एक दिन माय जाइत रहथिन साँझमे, गहुमन साँप पड़ल रहे, तो भेलनि जे लत्ती छियै, देलखिन पैर, डसि लेलकै। माता राम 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 सत्य है। आब तुम्हारा देवर्षि नारद जी क्रियाकर्म केलथि, विदा भला उत्तर दिशा में। तो गुरुजी तो नहीं भेटलखिन, गुरुजी तो परम वैरागी रहथिन, बैस के भजन करऽ लगला। ओहि भजन के प्रभाव से भागवत एक बेर सुनलखिन जीवन में, एक बेर। हम तऽ किछु एहन व्यक्ति हैब जे 5 बेर सुनने हैब, 10 बेर सुनने हैब। एहि कलयुगमे तऽ सौभाग्य छै, एहि मोबाइलके माध्यमसँ 300 रुपया भरा दियौ, 400, भरि महीना सुनैत रहू। 7 चौक 28, 4 गदी कथा सुनि लेब 300 रुपया। जे कथा करबै में लाखों रुपया खर्च होइ छै, ओ कथा घर बैसल 300 टका। लेकिन क्या देखब, क्या सुनब? नारद जी के भजन के प्रभाव से जखन भगवान पुनः सृष्टि केलखिन तो दासी के बेटा के नारद जी बना देलखिन। ई छियै भजन के प्रभाव। हे व्यास जी, अहाँ भागवत शास्त्र के प्रकट करू, भागवते से जीव के कल्याण हेतै। निर्मल रस्ता छियै, निर्मल ग्रंथ छियै। यस्मिन पारम हंसमेव ममलम ज्ञानम परम गीयते। अरे जे ऋषि मुनि महात्मा संसार के त्याग कऽ के चलि गेलखिन जंगल में भजन करै लए, ओ किया कथा सुनै लेथिन से कहू तऽ? लेकिन भगवान के कथे ततेक अलौकिक छनि जे जे सुख कथा में भेटै छै ने, ओ गुफा में बैस कऽ नहि भेटै छै। कियाकि भजन करे में भस के मोन भटकि जाओ, झोड़ी माला लऽ कऽ बैसल यऽ, उम्हर हल्ला भेलै, उम्हर घर खरखरेले, किछो भूकंप एलै तऽ घर में का सामान, कीमती सामान के बचबै ले जेबै कि झोड़ी माला पकड़ने रहो? जाकि कतौ आगि लगलै, छोड़बै कि नहि छोड़बै? जाकि हल्ला भेलै, बच्चा कतऽ गेलो, बस माया भगतै कि नहि भगतै? लेकिन कथा में जखन व्यक्ति डूबि जाइ छै ने, कथा मन के बान्हि दै छै, संसारक फिकर नहि रहै छै। ताहि दुआरे श्रीमद् भागवत 4टा श्लोक देलखिन व्यास भगवान, निर्माण केलथि। और यह सुखदेव जी महाराज के जखन पढ़ेलखिन, जे सुखदेव जी निर्गुण ब्रह्म के चक्कर में लागल रहे जंगल में, लेकिन हरेर गुणा क्षिप्त मति भगवान बादरायण। भगवान तो खींच लै छथिन। भगवान के नामे छियनि हरि। हरि मने की होइ छै? खींचने वाला। भगवान की करै छथिन? हाँ, भगवान के तो महाराज स्वरूपे एहन सुंदर छनि जे लोक खींच लै छथिन अपना दिस। नाम रूप लीला धाम, नामो खींच लै छथिन, रूप खींच लै छथिन, हुनकर लीले तेहन होइ छै। तैं अपना सब ओहिठाम मिथिलानी सब गबै छथिन, सिय पिय प्यारे की अवध दुलारे की, सिय पिय प्यारे की सुरतिया मन को लुभाए जाए रे, सिय पिय प्यारे की मन को लुभाए जाए, अवध दुलारे की सुरतिया मन को मोहाए जाए रे, अवध दुलारे की सुरतिया मन को मोहाए जाए, को मोहाए जाए, चित को चुराए जाए, मन को मोहाए जाए, चित को चुराए जाए, मन को मोहाए जाए, चित को चुराए जाए, मन को लुभाए जाए, चित को चुराए सिय जाए। पिय प्यारे अवध दुलारे की है, सिय पिय प्यारे की सुरतिया, मन को मोहाए जाए रे, सिय पिय प्यारे की सुरतिया, मन को लुभाए जाए रे। सिय पिय प्यारे की सुरतिया, मन को मोहाए जाए रे। सिय पिय प्यारे की सुरतिया, मन को लुभाए जाए रे। नख सिखते सर्वांग युगल छवि, नख सिखते सर्वांग युगल छवि, नख सिखते सर्वांग युगल, नख सिखते सर्वांग युगल छवि, ललित कपोल समाय जाए रे, ललित कपोल समाय जाए रे। सिय पिय प्यारे की सुरतिया, मन को मोहाए जाए रे, सिय पिय प्यारे की सुरतिया, अरे मन को लुभाए जाए रे। सिय पिय प्यारे की सुरतिया, मन को मोहाए जाए रे, सिय पिय प्यारे की सुरतिया, मन को लुभाए जाए रे। अवध दुलारे की सुरतिया, मन को लुभाए जाए रे, अवध दुलारे दुलारे की सुरतिया, मन को लुभाए जाए रे। मन को लुभाए जाए, चित्त को चुराए जाए, मन को लुभाए जाए, चित्त को चुराए जाए, मन को लुभाए जाए, चित्त को चुराए जाए, मन को लुभाए जाए, चित्त को चुराए। सिय पिय प्यारे की सुरतिया, मोहाए जाए रे, सिय पिय प्यारे की सुरतिया, को लुभाए जाए रे। अवध दुलारे की सुरतिया, मन को मोहाए जाए रे, अवध दुलारे की सुरतिया, मन को लुभाए जाए रे। मन को मोहाए जाए रे, मन को लुभाए जाए रे। भगवान के जे स्वरूप छनि से बड़का बड़का अमलात्मा विमलात्मा महात्मा सबके मन के आकर्षित कऽ लै छै। जखन भगवान दंडक वन में गेलखिन राजा रामचंद्र जी, एहि को कम कर लड़का, एतऽ ध्यान दियौ ने, कतऽ ध्यान देबै? तऽ दंडक वन में राघवेंद्र सरकार के देख के जे बाबाजी सब हजारों वर्ष से भजन करैत रहता, तो बाबाजी सब इच्छा भेलनि जे भगवान के जाके आलिंगन करिए। भगवान कहलखिन एहि जन्म में नहि, अगिला बेर कृष्णावतार में। तो वएह ऋषि मुनि महात्मा सब गोपी बनि गेलखिन, कहलखिन आब लिअ जतेक सुख लेबाके। अरे भाई, अहाँ तऽ संसारक रस के छोड़ि के एलियै ने बाबाजी बने के लेल, आ तखनो मोन अहाँके रस पर है। आब ओहि रस रूप के अहाँके ग्रहण करबाके तऽ रसराज रास बिहारी के संपर्क करऽ पड़त। ओ रस अहाँके दंडक वन में नहि भेटत, कियाकि ओ रस के भगवान मिथिले में छोड़ि के चलि गेलखिन, ओ प्रेम के छोड़ि के गेलखिन। ओ जंगल में कतऽ भगवान रस गंगा के बहेती। जे मिथिलामे सुख भेलनि, जौने सुखबा ससुरारीमे तौने सुखबा कहू न, ए पहुना ई मिथिलेमे रहू न। तऽ जे प्रेम धारा मिथिलामे बहलै ओ प्रेम धारा जंगलमे नहि। तैं मिथिलानी सब मोन नहि भरलै, अगिला जन्म गोपी बनि गेलखिन। वएह मिथिलाके नारी सब अगिला जन्म ब्रजमंडलमे जन्म लेलखिन। तऽ भगवान आकर्षण छनि, तऽ सुखदेव जी सनक जोगी महात्माके मनके खींच लेलखिन, जे कहै छलखिन सगुणमे किछु नहि राखल छै, जे छै से निर्गुणेमे छै। जाकि बरहा पीडम नटवर बबू सुनलखिन, अहो बकीयम स्तन कालकूटम, सब मंडल छोड़ि कऽ आबि गेलखिन बाबूजी लगमे। बाबूजी आब अहाँ जे कहैत रहियै सएह सत्य छै। तऽ पिताजी भागवत सुनेलखिन, सिखेलखिन और राजा परीक्षित के प्राप्त। राजा परीक्षित केना सुनला? तऽ राजा परीक्षित के जन्म के चरित्र सुना रहल छथिन। ध्यान दियौ सब गोटे, हर एक बार प्रेम से कहियौ राधे राधे। राधे राधे। कनि प्रेम से सब गोटे जोर से कहियौ राधे राधे। कहलखिन यदा मृधे कौरव सृंजयाना वीरे स्वथो वीर गतिम गतेषु वृकोदरा वेद गदाभिमर्श भग्नोरुदंडे धृतराष्ट्रपुत्रे। महाभारत के अंत भऽ गेलै महाराज। राजा परीक्षित के जन्म केना भेलनि सुनियो। पांडव के वंश में जन्म लेलखिन। महाभारत के अंतिम दिन जखन भीम के गदा के प्रहार से दुर्योधन मारल गेला, जांग टूटि गेलै, दुर्योधन अधमृत रहैत, मने मृत सज्जा पर रहैत, अर्ध मृत्यु अवस्था में अश्वत्थामा एलखिन खोज करे ले। कहलखिन हे राजन, अहाँ सब पर विश्वास के लिए हमरा पर विश्वास नहीं केलहुँ। आइ अगर हमरा सेनापति बनेने रहतो तऽ अहाँके दशा नहीं रहता। दुर्योधन कहलखिन हमरा तऽ जीवन में एकेटा सेहनता रहे कि पांचों पांडव के मौत भऽ जाओ, नहीं पांचों तो एकोटा क्यों मरो, उंगड़ियों नहीं कटेले ककरो। अश्वत्थामा अगर ई सेहनता हमर पूरा कऽ देब तऽ सेनापति के कहैया पूरा हस्तिनापुर के राजगद्दी अहीं के दऽ के जा रहल छी, हम तऽ मरि रहल छी हम, लेकिन यदि अहाँ बचब अहीं भोग करब। दुर्योधन के सेहनता के आशा के पूरा करे के लेल सूतल अवस्था में द्रौपदी के पांचों बेटा के मारि देलखिन। भेलनि जे इएह पांचों पांडव छिया। माता शिशुनाम निधनम सुतानाम। द्रौपदी के जखन पता चललनि जे हमर पांचों बेटा मारल गेल, कुरुड़ी पक्षी जकाँ कानऽ लगलखिन। अर्जुन प्रतिज्ञा कलथि तो अश्वत्थामा के बिना मारने हम अन्न जल ग्रहण नहीं करब। विदा भेलखिन महाराज। भगवान कहलखिन ध्यान राखब अर्जुन, ओकरा मिसाइल केवल चलबऽ टा आबै छै, जेना पाकिस्तान लगमे अखन जे छै सबटा ओ चला तऽ सकैए लेकिन ओ कोनो नहि रोकि सकैए नहि वापस कऽ सकैए। लेकिन भारत लगमे जतेक तकनीकी छै ओकरा लगमे जाकि रडार पर एतै कोनो मिसाइल तऽ ओकरा नष्ट कऽ सकै बाहरे, ओ चलाओ सकैए और वापसो कऽ सकैए। आ पाकिस्तान के तऽ जंग लागि गेल छै महाराज, अखन तक एकोटा मिसाइल के प्रक्षेपणो नहि केलकै। भारत 5 दिन 7 दिन पहिले एकटा के जे छै से महाराज परीक्षण कऽ लेलकै, मिसाइल के लगा देलकै परीक्षण कऽ के तुरंत जस्ट तैयार। अश्वत्थामा के ब्रह्मास्त्र चलबऽ अबै छै लेकिन वापस नहि करऽ अबै छै। ओ जखन चलेलखिन महाराज तऽ अर्जुन ब्रह्मास्त्र चला के ओकरा बान्हि लेलखिन। अश्वत्थामा के जाके बंदी बनेला। भगवान कहलखिन बंदी तंदी नहि बनाओ एकरा, पापी के दुष्ट के जखन पकड़ी ओकरा कुचलि दिए, शत्रु के कखनो नहीं छोड़बाक चाही। तैं भगवान अर्जुन से महाभारत में चुनि चुनि के सबके मरबेलखिन, एकोटा के छोड़लखिन नहीं। किया? दुर्योधन जखन पानि में जाके नुका गेलै किया नहीं छोड़बेलखिन ओकरा? कहलखिन शत्रु और घाव यदि ओकरा अहाँ छोड़ि देबै तो कहियो न कहियो फेर से नमरि जायत अहाँके। शत्रु को नहीं छोड़बाक चाही। शायद ई बढ़िया जकाँ पृथ्वीराज चौहान नहीं बुझि सकलखिन ई बात के। मोहम्मद गजनी, मोहम्मद गौरी जी बार बार महाराज आक्रमण केलखिन लेकिन परास्त कऽ के छोड़ि दै छलखिन पृथ्वीराज चौहान, बाद में अपने मारल गेला। नहीं मारल गेला कि नहीं मारल गेला? तो सांप के कखनो छोट नहीं बुझिए, शत्रु के कखनो छोट नहीं बुझिए और घाव के रोग के कखनो छोट नहीं बुझबाक चाही। एकरा वध करू आतताई है। लेकिन अर्जुन के दया लगलनि, द्रौपदी लग मनलखिन, लेकिन द्रौपदी तो ममतामयी द्रुपद नरेश के बेटी, अग्निकुंड से प्रकट होए वाली अयोनिजा द्रौपदी और पूर्व जन्म छाया जानकी जी, छाया सीता रहथिन। ओ जानकी जी के दूटा रूप छै ने, असली जानकी जी अग्नि में राखि देलखिन, बाहर में छाया जानकी जी। वह जानकी जी महादेव के शरण में जाकर महादेव से मंगलखिन, पतिम देह पतिम देह पतिम देह त्रिलोचन, हमरा पति दिया पति दिया पति दिया। महादेव कहलखिन एतेक व्याकुल छी जे 5 बेर बर मंगलहुँ, जाउ 5टा बर अहाँके हैत। महादेव लग में जाए मांगे तांगे ले तो सावधान भऽ के जाए। महादेव बेसी सोचे तोचे नहीं छथिन, झंझट छोड़बे दुआरे सब चीज दऽ दै छथिन। 5 बेर कहलखिन तऽ 5टा बर देलखिन, ओ संजोग से 10टा नहीं कहलखिन तो ढेरी लगा देथिन महाराज। राया सगर के 60,000 बेटा देलखिन। ओ कहलखिन तते बेटा दिया जे हमरा ई करे ओ करे एना करे, ई चीज सम्हारि लिया ओ चीज सम्हारि लिया, ऑपरेटरो बनि जाए, ढोलकियो बनि जाए, हारमोनियो लऽ लिया, पंडितो भऽ जाए, कैमरामैन सेहो भऽ जाए। कहलखिन जा 60,000 बेटा तोरा एकटा से नहीं हेतौ, जतेक तू हमरा कहि रहल छह जते डिपार्टमेंट ओ 10टा 15टा से नहीं हेतै, 60,000। ओ जे रोड पर दऽ कऽ चले अहाँके नवका रोड बनल धसि जाए, 60,000 बेटा चलते ओ की हेतै से कहू। जे खेत में जाइ छलखिन खेत गुजारि दै छलखिन, खेत सब आब माटिे खूना लगलखिन। बाबूजी कहलखिन माटि नहि तो समुद्र बना देलखिन। एक पतिया के माटि उठेलखिन, 60,000 पतिया समुद्र भऽ गेलै। तैं महादेव लगमे जाय तऽ कनि बढ़िया जकाँ सीख पहिर के जे कतेक मंगबाक है की मंगबाक है से सब ध्यान रखबाक चाही। ई नहि बेटा दिया बेटा दिया तऽ कहीं एक से भऽ जाए। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। अश्वत्थामा के बंदी बना के अनलखिन द्रौपदी लगमे। तो द्रौपदी महारानी तो भगवान के परम सखी छथिन। ओ कहलखिन ई ब्राह्मण छिया, ब्राह्मणो नितराम गुरु, ई भले हमर बेटा के मारि देलथि लेकिन इहो ककरो बेटा छिया। हे स्वामी, आ बेटा के मरे के कष्ट की होइ छै से हमही टा बुझि रहल छी, अहाँ नहि बुझबै। कियाकि हम बुझबनि जे गुरुवैन के कष्ट की हेतनि आ गुरुवैन बुझथिन जे हमरा की कष्ट हैत। हमर बेटा तऽ वापस जीवित नहि हैत, हिनका छोड़ि दियौ। अब अर्जुन के प्रतिज्ञा छनि, प्रतिज्ञा तऽ प्रतिज्ञा होइ छै महाराज। तऽ भगवान कहलखिन अगर एहन स्थिति भऽ जाओ तऽ यदि व्यक्ति के अपमान कऽ दिए, तू कहि के संबोधन कऽ दिए, तऽ ओकर मौते के समान, मृत्युदंडे के समान ओकरा जे छै से महाराज भऽ जाइ छै। बपनम द्रविणादानम स्थानम निर्यापनम तथा, यदि ककरो आधा केस काटि दियौ, आधा मोछ आधा दाढ़ी काटि दियौ और अपमानित कऽ के धक्का मारि के भगा दियौ, मृत्यु दंडे के समान ओकरा फल भेट जाइ छै। अर्जुन वएह केलथि। भीम की केलखिन, आधा केस आधा दाढ़ी आधा मोछ काटि देलखिन, माथा से मणि निकालि लेलखिन, अश्वत्थामा के भगा देल गेलनि। अश्वत्थामा के बड़ा कष्ट भेलनि, जैसे बढ़िया मारि दैते तऽ ठीक छलै, ई तऽ अपमानित कऽ देला। ओ अपमान के बदला लै के लेल हुनका वंश पर में ब्रह्मास्त्र चला देलखिन। पूरा वंश पर में असंख्य अग्नि बाण बन के टूटि पड़लै महाराज। अर्जुन पर में, भीम पर, नकुल पर, सहदेव पर, युधिष्ठिर पर, द्रौपदी, कुंती, सुभद्रा, सब पर। तो सब अस्त्र शस्त्र उठा के दौड़ गेलखिन, भगवान सबके शांत केला। लेकिन एकटा अग्नि बाण अभिमन्यु वीर गति जे प्राप्त केला महाभारत में, वीर अभिमन्यु, अभिमन्यु के पत्नी उत्तरा, उत्तरा के पेट में बच्चा रहे, ओहि बच्चा पर चला देलखिन। ई असली अंतिम बच्चा छियै वंश के, एकरा मारि देबै तऽ वंश निर्वंश भऽ जेतै। बाण चला देलखिन, ओ जाके कोख में लगलै। बेचारी उत्तरा महारानी विलाप करैत भगवान के शरण में एलखिन। पाहि पाहि महायोगिन देव देव जगत पते, नान्यम त्वद्भयं पश्ये यत्र मृत्यु परस्परम। हे नाथ, यदि अहाँ हमर रक्षा नहीं करब तो दुनिया में हमर कियो रक्षा नहीं करब। अहाँके शरण में आयल छी, हमर रक्षा करू। और भगवान ओहि उत्तरा के विलाप करुण पुकार के सुनि के कोख में प्रवेश कऽ के चक्र सुदर्शन से ओहि अग्निबाण के शांत कऽ देलखिन। कियाकि भगवान तो भगवान छिया, भगवानक प्रतिज्ञा छै नौमी भक्त प्रणश्यति, मेरे भक्त का कभी विनाश नहीं हो सकता है। ताहि दुआरे जीवनमे दोसर ककरोके शरणमे जाइसँ पहिले भगवानके शरणमे चलि जाउ। लोग दुनियामे लोग कहै छै हम अहीं पर छी आश्रित, अहीं जे करब सएह हेतै हमरा। अरे अहाँ पर की आश्रित, भगवान पर आश्रित छी। भगवान जे करथिन से हेतै। राम किन्न चाहसि सो होई, करे अन्यथा नहीं कोई, होई है सोई जो राम रचि राखा। सदैव कही हम भगवान के भरोसे छी, हम भगवान के आश्रय पर छी, दुनिया के भरोसा पर नहीं। दुनिया भरोसा रहे लायक नहीं छी महाराज। उत्तरा महारानी पर कृपा केलखिन भगवान तो कुंती महारानी शरण में आबि गेलखिन। कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नंद गोप कुमाराय गोविंदाय नमो नमः। भगवान के दिव्य स्तुति केलखिन। भगवान कहलखिन कुंती दीदी हम जा रहल छी द्वारकापुरी, हमरा आब जाय दिअ, किछु मंगबाके तऽ हमरा से मांगि लिअ, जीवनमे अहाँ हमरा से किछु नहि मंगलहुँ। कुंती महारानी कहलखिन हे गोबर, हे गिरधारी, हे गोविंद, अगर हमरा देबऽ चाहै छी तऽ हमरा डेग डेग पर हजारों विपत्ति भेटैत रहै, हमरा किछु नहि चाही, एहिना विपत्ति भेटैत रहै। विपदा संतु न सस्वत तत्र तत्र जगत गुरु। एहि दुनिया में कियो भगवान से विपत्ति मंगतै? सब दिन हम भगवान से मंगै छियै। सुख संपत्ति घर आवे, कष्ट मिटे तन का, सुख संपत्ति घर आवे, कष्ट मिटे तन का। हम भले बसिया खा लिए, भले हम अंट संट खा ली, लेकिन हमरा देह में रोग नहीं पकड़े। हम भले कतबो पाप कर्म करी, हमरा घर में सदैव धन संपत्ति अबैत रहे 24 घंटा, ई भऽ सकैए। लेकिन दीन जगदीश हरे, संत जनों के, भक्त जनों के संकट क्षण में दूर करे, क्षण में, क्षण से क्षणाक नहीं, क्षण में दूर करे। दिन रात पाप कर्म करी और भगवान के जय जगदीश हरे क्षण में दूर करे। लेकिन कुंती महारानी कहै छथिन ई क्षण में दूर दूर नहीं करे, हमरा हरदम जीवन में विपत्ति भेटैत रहे। भगवान कहलखिन से किया? कहलखिन जै विपत्ति रहते ना हमरा संग छी अहाँ। एखन हमरा पुतोह पर विपत्ति एलै तऽ अहाँ देखियौ छी, अहाँ जाइत रही द्वारका लेकिन रुकि गेलहुँ। जै हमरा जीवन में विपत्ति भेल तैं अहाँ महाभारत में सारथी बनि कऽ हमर बेटा के रक्षा केलियै। अरे ई सौभाग्य तऽ देवकियो के प्राप्त नहीं भेलै। यथा ऋषिकेश खलेन देवकी कंसेन रुद्धाति चिरम सुचार पिता। कंस मारे लेलखिन देवकी के बेटा के भगवान एलखिन, बेटा बन के जरूर एलखिन लेकिन बेटा के बचबै ले नहीं एलखिन भगवान। कंस झोट्टा पकड़ने रहने काल में एलखिन नहीं एलखिन। लेकिन हाँ देखियो तो कुंती महारानी के जीवन चरित्र कतऽ भगवान हुनका जीवन में नहीं छथिन। 10,000 चेला लऽ के एलखिन दुर्वासा जी, बड़ भूख लागल है, भोजन के व्यवस्था करू। एक दाना नहीं रहे, भगवान को पुकार केलखिन हे गोवर्धन वासी हम रक्षा करू। भगवान एलखिन कहलखिन की कहू दीदी, की कहू द्रौपदी, बड्ड भूख लागल, अब बिना पेट भरल हमरा बुद्धि काज नहीं करे, किछु खुआ देतहुँ जल्दी से। द्रौपदी कहलखिन सरकार एतऽ तऽ भोजने के अभाव छै तैं ध्यान केलहुँ अहाँके, तऽ हमरा तऽ भेल जे द्वारका से खरा तरात लऽ के एबै अहाँ, ई तऽ अहाँ छुछे आबि गेलियै। भगवान कहलखिन पहिले किछु खुआ दिअ ने, तऽ नहि लोक नहि रहै छै, बड्ड बच्चा धिया पुता कहै छै हमरा दे दे तऽ डिब्बा पटकि दै छै आगूमे, तहिना द्रौपदी आबि कऽ आगूमे बर्तन राखि देलखिन। देखियौ तऽ एकोटा छै किछो? भगवान बर्तन उठेलखिन, ओहिमे एकटा चावल के दाना सटल रहे और एकटा चावल खेलखिन भगवान, एकटा भात, आ ओ खेलखिन 10,000 चेला के पेट फूलि के एतेटा भऽ गेलै। दुर्वासा जी कहलखिन आब की खेबै यौ, पेट तऽ अगडुम अगडुम करै छै, आब जे जायब तऽ बेइज्जती हैत, आब नहि जाउ। दुर्योधन पठेने रहे, जाय यदि नहि खुआयल हेतनि तऽ श्राप दऽ के आबि जेतै। ई छियनि भगवान के भोग लगबै के तात्पर्य। हमरा अहाँके जे भेटत अपने मुने खा लेब। एकटा भात के दाना भगवान खेलखिन, पत्रम पुष्पम फलम तोय यो मे भक्त्या प्रयच्छति। जे भक्ति पूर्वक हमरा एकटा दाना आनि के देत, एकटा पात, एकटा फूल, एक बूंद जल, भगवान कहै छथिन हमरा स्वीकार है। आ दुर्योधन गृह में बा त्यागो, साग विदुर घर खाई, सबसे ऊंची प्रेम सगाई। तैं भगवान से प्रेम करू, आ प्रेम से खूब सेवा पूजा करियौन भगवान के, एहिमे हड़बड़ी नहि करू। कुंती महारानी कहलखिन हमरा विपत्ति दिया, भगवान लगमे विपत्ति छनि जे देथिन? भगवान लग सूर्य लगमे अंधकार छै? सूर्य लगमे राति होइ छै? केओ कहे जे सूर्य ग्रह पर गेलहुँ तऽ राति भऽ गेलै, जाके देखियौ तऽ अहाँके ने लगैए सूर्य डूबि गेलखिन हेँ, लेकिन अहाँ अंतरिक्षमे जाके देखियौ तऽ सूर्य कखनो डूबै नहि छथिन, सदैव ओहिना रहै छथिन। ई तऽ पृथ्वीके जे गुरुत्वाकर्षण बल और एकर जे महाराज परिक्रमा के जे कारण हमरा अहाँके लगैए सूर्य अस्त भऽ गेलखिन। जेना हम अहाँ इम्हर तकै छियै तऽ सामनेमे इजोत छै, घुमि जेबै इम्हर एतऽ रौद पड़तै इजोत, एहिमे घुमि जेबै तऽ एतऽ पड़तै, एम्हर घुमबै तऽ एतऽ पड़तै, लेकिन लाइट तऽ नहि ने ऑफ भेलै। आँखि बंद कऽ लेलासँ की कहबै लाइट ऑफ भऽ गेलै? नहि। ठीक तहिना सूर्य हरदम रहै छथिन, आ सूर्य जतऽ रहथिन ततऽ राति नहि हेतै। तुलसी कबहु की रहि सके रवि रजनी एकठाम, जतऽ भगवान छथिन ओतऽ दुख नहि रहि सकैए। दुख कतऽ रहै छै? जतऽ भगवान नहि छथिन ओतऽ दुख रहै छै। जीवनमे दुख कखन होइ छै? जखन भगवानके बिसरबनि तखने दुख हैत। भगवानके याद करियौ, दुख दूर भऽ जायत महाराज, तखने दुख दूर भऽ जायत। कुंती महारानी भगवान के दिव्य स्तुति केलखिन। भगवान कुरुक्षेत्र के यात्रा केलथि, 57 दिन से बाबा इंतजार में छथि। भीष्म पितामह बाबा एक एक अंग में बाण लागल छनि। देखियौ भगत सबके, हमरा अहाँके ठेस लागि जाय आ राति में भगवानक पूजा अंगना में, या कतौ चोट लागि जाय तऽ कहबै धारल को नहि, आब सत्यनारायण काका के पूजा नहि करब, एहि बेर सत्यनारायण काका नहि धारलथि, ओहि पूजे दिन एक्सीडेंट भऽ गेल, पैर में चोट लागि गेल, नहि करब आब। ई फलाना चीज भऽ गेल, देवी देवता के लोग त्याग कऽ दै छै। अच्छा एकटा कहू, जीवन मृत्यु, जन्म और मृत्यु तऽ हेबे करतै, नहि हेतै? जन्म मृत्यु के पूजा पाठ से कोन मतलब छै से हमरा कहू। कोन देवता चाहथिन जे हमर ई पूजा नहि करे? ए दुनिया में छै सब देवता लालायित छथिन हमर पूजा हुए। इंद्र के पूजा नहि भेलनि से देखै छियै कोप कऽ देलखिन, हम अहाँ जैन से छोड़ि दै छी। अच्छा जाहि दिन बियाह होइत रहतै ताहि दिन अगर घर में केओ मरि जेतै तऽ घर में बियाह बंद भऽ जेतै। सनातनी हमरा घर में बियाह नहि धारल को, केओ नहि बियाह करिया। छत के ढलाई होइत रहे, मरि गेलै, हमरा घर में कोठा घर नहि धारल को, कोठा घर नहि बनायब, फूसे घर में रह। सिल्क साड़ी पहिरे कला में घटना भऽ गेल, हमरा घर में सिल्क साड़ी नहि धारल को। छै दुनिया में देखो हमरा भगवानक भक्ति, देवताक पूजा। आठमे छठि किया नहि हो? हमर ददिया साउस चलि गेलखिन, ददिया साउस आगे छठो लऽ के चलि गेलै। एहने ददिया साउस अगर हुनका नहि विचार भेलनि हमर घरक लोक सब छठि करे। आब कहू, हम देवता के छोड़ि दै छी, लेकिन संसारक पिकनिक नहि बंद होइ छै, संसारक जे मनोरंजन छै से बंद नहि हेतै। ऑर्केस्ट्रा देखै लए गेल रही, वएह कालमे घटना भऽ गेल। आ बोर्ड टाँगि देबै जे हमरा घरमे केओ ऑर्केस्ट्रा देखै लए नहि जाय, जाहि दिन अश्लील देखै लए गेलहुँ ताहि दिन घटना जेतै, लोग नहि मानतै। फूल तोड़ै लए गेल रही, वएह कालमे एना घटना, आब फूल तोड़ब है रे दुनिया। ए दुनिया के प्रवचन सुनेतै से कहू? ई दुनिया तऽ अपना मोन से काज करै छै। कुंती महारानी कते जीवन में संकट भेलै। भीष्म पितामह एक एक अंग में बाण मारि देने छथिन अर्जुन, लेकिन ओ दिन राति भगवान के नाम लै छथिन। ई कहाँ एको बेर सोचलखिन जे पिता लेल प्रतिज्ञा केलहुँ, जीवन में एते त्याग केलहुँ, गंगा पुत्र भीष्म, शांतनु पुत्र भीष्म, आ से जे जीवन में एते धर्म करे वाला, त्याग करे वाला, तकरा अंतकाल में एते कष्ट सोचलखिन एको बेर? कियाकि बुझै छथिन हमर प्रारब्ध है, हमरा प्रारब्ध हमरे भोग करऽ पड़त। एकटा साँप के उठा के फेकने रहथिन, ओकरा देह में पूरा कांट गरल रहे, और जतेक कांट गरल रहे ततेक कांट हिनको गरलनि। अंतिम जीवन छियनि भीष्म पितामह के, बाद जन्म नहि भेलनि दोबारा। तऽ भगवान कहै छथिन जे डी आर सी आर है तकरा क्लियर कऽ लिअ भाइ। अहाँके जे दरमाहा देल जायत, रिटायरमेंट जे अहाँ करबै, अहाँके जे पेंशन भेटत, अहाँके जे रिटायरमेंट भेटत, तऽ पहिले अहाँ काजके क्लियर करबै तखन ने। डिपार्टमेंट बजबै छै टोटल क्लियर करके दिखाओ पहिले बैलेंस शीट। और यदि अहाँके काज क्लियर नहि है तऽ रिटायरमेंट नहि भऽ सकै छी। अहाँ काज क्लियर करबै तखने ने पेमेंट उठेबै महाराज। ठीक तहिना जन्म जन्मांतर के जे हमर अहाँके कर्म है, ओ जाबे क्लियर नहि हेतै ताबे भगवान के शरणागति प्राप्त हैत। तैं भीष्म पितामह दीन रहैत श्याम सुंदर कन्हैया के भजन करी छथिन। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव। हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव। हे नाथ नारायण वासुदेव। हे नाथ नारायण वासुदेव। कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण हरि बोल। वासुदेव। तुम ही हो बंसी बजाने वाले, तुम ही हो बंसी बजाने वाले, तुम ही हो बंसी बजाने वाले, तुम्ही हो बंसी बजाने वाले, तुम ही हो गैया चराने वाले, तुम ही हो गैया गैया चराने वाले, तुम ही हो धनुषा चलाने वाले, तुम ही हो धनुषा चलाने वाले, तुम ही हो गिरधर उठाने वाले, तुम ही हो गिरधर उठाने वाले। कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, नाथ नारायण वासुदेव। हे नाथ नारायण वासुदेव। हे नाथ नारायण वासुदेव। भगवान गेलखिन पांचों पांडव द्रौपदी महारानी के संग, बड़ा दिव्य स्वागत केलखिन सब गोटे के। ऋषि मुनि महात्मा सब सब गोटे उपस्थित छथि, समुपस्थित छथि। राधे, कियाकि आइ महाप्रयाण के तैयारी कऽ रहल छथि भीष्म पितामह। उत्तरायण के समय आबि गेलै हँ और जोगी मुनि महात्मा चाहे छथि उत्तरायण में हम प्राण के त्याग। उत्तरायण मने कि जखन तिला संक्रांति भऽ जाइ छै, उत्तरायण समय आबि जाइ छै। 6 महीना उत्तरायण, 6 महीना दक्षिणायन। मने उत्तर उत्तरगामी जखन सूर्य होइ छथिन तऽ उत्तरायण, दक्षिणगामी होइ छथिन दक्षिणायन, 6 महीना होइ छै। जोगी मुनि महात्मा सब उत्तरायण में जाइ छै। आइ जखन भगवान एलखिन तऽ भीष्म पितामह बस एकेटा वरदान मांगै छथिन भगवान से। बड़ा स्तुति केलखिन पहिले, इति मति रपु कल्पिता वितृष्णा भगवती सात्वत पुंगवे विभुमणि स्वसुख मुपगते क्वचित विहर्तुम प्रकृति मुपेयुषि यद भव प्रवाह। एकेटा वरदान मंगलखिन, हमर जी मति है से अहाँके भजन करैत करैत ई पवित्र भऽ गेलै, हमरा विश्वास है। हम अहाँ कतबो भजन करबै ने तैयो कभी हम पापिए छी। अब डॉक्टर जे कहू जे हम आतंकवादी छी तऽ ओकरा पर रोगी विश्वास करतै? चोला पहिरने छी कथी के? तऽ डॉक्टर के। अगर नहि नहि हम तऽ आतंकवादी छी, तखन अहाँ व्रत किया करै छी? जितिया व्रत केलाके बादो, बरसाइत केलाके बादो, मंगल शनि केलाके बादो, सोमवारी केलाके बादो, एतेक रोजक रोज अड़हुल फूल, एतेक रंग बिरंग के भगवान भगवती के पूजा केलाके बादो कभी हम पापिए छी हम? तखन तऽ पाप कहते चलब है, जहन कहिए रहल छी हम पापी छी तऽ चलके रहल। लेकिन भीष्म पितामह कहै छथिन अहाँके भजन करैत करैत हमर बुद्धि पवित्र भऽ गेलै। और आइ हमरा लगमे दै लए किछु वस्तु अहाँके नहि अइ, हम अपन बुद्धि अहाँके समर्पित कऽ रहल छी। हम अहाँ दुनियाके वस्तु तऽ भगवानके दै छियनि, लेकिन बुद्धि नहि दै छियनि, एकरा तऽ दऽ बेच लेने छी दुनिया। ए देने छियै बेटाके, बेटीके, बरके, कनियाके, साउसके, ससुरके, एकरा बेच लेने छी पूरा दुनियामे। आ भगवानके जाइ छियनि राँची दाना दै लए, भगवानके जाइ छियनि चीनी दै लए, भगवानके चीनी अभाव है कोनो एहि वस्तुके? अरे जे देने छियौ से वस्तु हमरा तऽ दे, डुप्लीकेट नहि दे, ओरिजिनल दे। हम तोरा ओरिजिनल बुद्धि देलियौ, ओ ओरिजिनल बुद्धि आनि कऽ दे हमरा, तू ओरिजिनल मानव तन देलियौ, ओ आनि कऽ दे हमरा समर्पण कऽ के। तऽ जे देलियौ से देबे नहि कर्म, देबो कर्म तऽ डुप्लीकेट चीज। लड्डुए खुएबाक हेतौ तऽ बजराहा लड्डू आनि कऽ दऽ देबै, हथौड़ा लऽ कऽ मारू तैयो नहि फूटैत रहै छै एहन एहन लड्डू। भगवान कहै छथिन जे चीज देलियौ से सही देबै, डुप्लीकेट काहे? भगवान कृपा केना करथिन? भीष्म पितामह कहै छथिन हमर बुद्धि निर्मल भऽ गेलै भजन करैत करैत, तऽ हमरा बुद्धिसँ पवित्र कोनो चीज भेटबे नहि कयल हमरा। आ भगवान वएह कहै छथिन हमरा मन दऽ दिअ अपन, हमरा अपन बुद्धि दऽ दिअ, हमरा दोसर वस्तु नहि चाही। जखन बुद्धि मन लागि जेतै तखन सबटा वस्तु भगवानेके ने भऽ जेतै। यदि अहाँके बुद्धि हमरा लगमे अइ तऽ जेना चाहब तेना हम चला सकै छी। तऽ दुनियाके बुद्धि देने छियै, संसार भगवानके वस्तु देल जाइ छनि, भगवानके वस्तु नहि चाही, हुनका तऽ मन चाही। ओ तऽ चाहै छथिन हमर शरणमे आबै। भगवान कहलखिन मांगू की लेबा? कहलखिन सरकार एकेटा चीजके हमर कामना है, सदैव देवो भगवान प्रतीक्षताम कलेवरम यावदिदम हिनोम्यहम। यदि हमरा देवा चाहै छी तऽ अपन समय हमरा दिअ, अहाँके प्रतीक्षा 57 दिन तक हम केलहुँ, अहूँ हमर एक दिन प्रतीक्षा करू, एक दिन वेट कऽ सकै छी? मेरे गोविंद मोहन मुरारी। भगवान के क्यों रोक सके है? लेकिन भगवान के रोक लेलखिन भक्ति के प्रताप से भीष्म पितामह जी, और कही छथिन मेरे गोविंद मोहन मुरारी, आज तुझको ठहरना पड़ेगा, पड़ेगा आज तुझको ठहरना पड़ेगा, पड़ेगा आज तुझको ठहरना पड़ेगा, पड़ेगा आज तुझको ठहरना पड़ेगा। रोक रखा था प्राणों को मैंने, रोक रखा था प्राणों को मैंने, आज तुझको भी रुकना पड़ेगा, पड़ेगा आज तुझको भी रुकना पड़ेगा। मेरे गोविंद मोहन मुरारी, मेरे गोविंद मोहन मुरारी, आइए प्रेम से, आज तुझको ठहरना पड़ेगा, पड़ेगा आज तुझको ठहरना पड़ेगा। यानी प्रेम से ताली बजा के खूब मस्ती में। राधे। कष्ट भक्तों को जब जब हुआ है, कष्ट भक्तों को जब जब हुआ है, तूने अवतार तब तब लिया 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 है। बैठ अर्जुन के रथ पे कन्हैया, बैठ अर्जुन के रथ पे कन्हैया, सारथी तुमको बनना पड़ेगा, पड़ेगा सारथी तुमको बनना पड़ेगा, पड़ेगा आज तुझको ठहरना पड़ेगा, पड़ेगा आज तुझको ठहरना पड़ेगा। हरि बोल। अति सुंदर भाव छनि भीष्म पितामह। कुंज गलियों में माखन चुराया, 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 जाके मधुबन में रास रचाया, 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 राधा रानी के संग में कन्हैया, राधा रानी के संग में कन्हैया, वही दर्शन कराना पड़ेगा, पड़ेगा वही दर्शन कराना पड़ेगा, पड़ेगा वही दर्शन कराना पड़ेगा, पड़ेगा दर्शन कराना पड़ेगा, पड़ेगा आज तुझको ठहरना पड़ेगा, पड़ेगा आज तुझको ठहरना पड़ेगा। नख पे गिरिवर तुम्ही ने उठाया, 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 लज्जा द्रुपद सुता की बचाया, लज्जा द्रुपद सुता की बचाया, बचाया लज्जा द्रुपद सुता की बचाया, बचाया लज्जा द्रुपद सुता की बचाया, मान नटवर की भले टल जाए, मान नटवर की भले टल जाए, पर भक्तों का रखना पड़ेगा, पड़ेगा पर भक्तों का रखना पड़ेगा, पड़ेगा पर भक्तों का रखना पड़ेगा। मेरे गोविंद मोहन मुरारी, मेरे गोविंद मोहन राधे, आज तुझको ठहरना पड़ेगा, पड़ेगा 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 पड़ेगा, पड़ेगा तुझको ठहरना पड़ेगा। सदैव देवो भगवान प्रतीक्षताम। एते दिन अहाँके हम प्रतीक्षा केलहुँ, आइ कम से कम हमर प्रतीक्षा करियो, वेट फॉर मी। भगवान कहलखिन कखन तक? तऽ कलेवरम यावदिदम हिनोम्यहम, जाबे शरीर के हम त्याग नहीं करू ओतही काल हमर वेट करू। और कना वेट करू? तो प्रसन्न हासारुचनो लोचनो लसन, अहाँके चेहरा पर से मुस्कान नहीं हटे, मन के माहौर नहीं करी, चेहरा हरदम स्माइल बनल रहे, आनंद पूर्वक प्रसन्न पूर्वक मंद मंद मुस्कान अहाँके देखैत रही हम। प्रसन्न हासारुण लोचनो लसन मुखाम्बुजस ध्यान पथस चतुर्भुज। और दू हाथ से दर्शन नहीं दिया, चार हाथ से दर्शन दिया हमरा। ई चारि हाथक की चमत्कार छै महाराज? भगवान कखन कखन चारि हाथ धारण केलखिन है? भागवत में भगवान के 3 बेर चतुर्भुज स्वरूप के भगवान दर्शन करेलखिन। एक बेर तो देवकी मैया के दर्शन, वसुदेव जी के दर्शन करेलखिन। तमद्भुतम बालक मम्बुजे क्षणम चतुर्भुजम शंख गदार युदायुधम। और एक बेर कखन भीष्म पितामह के दर्शन करेलखिन। और एक बेर रुक्मणी के भगवान कनि अगरती भगवान मजाक केलखिन, हे रुक्मणी हाँ बेकार कऽ लेलक। और ई बुझे जेहन कमजोर व्यक्ति एकटा जरासंध के डर से भागि के मथुरा से आबि गेलहुँ हम द्वारका, और एहन कमजोर बर राखि के की हैत अहाँके? आ कखन कहलखिन? जखन 10टा बेटा भऽ गेलनि तखन कहलखिन हमर इच्छा है जे अखनो अहाँ बियाह कऽ ली, जे पसंद छै तिनका से करा देब। ई सुनैत देरी रुक्मणी बेहोश भऽ गेलखिन, दाती ताती लागि गेलै। भगवान के भेलनि जे कहीं प्राण नहीं छूटि जाए, और महाराज हुनका सम्हारे के लेल भगवान के 2 हाथ से नहीं सम्हारलखिन तो भगवान चारू हाथ प्रकट केलथि, पानि पियलखिन, एक हाथसँ पंखा केलथि आ कहलखिन रुक्मणी हम तऽ ओहिना बस अहाँके मजाक करैत रही। कहियो काल गृहस्थ जीवनमे बर कनियाके मजाको करबाक चाही आ मजाकके बहाने रुसि रहबाक चाही। एक गोटे मनाओ, एक गोटे रूसू, फेर एक गोटे रूसू, एक गोटे मनाओ, एहि तरहे जीवन चक्र चलबाक चाही। सब दिन एके रंग रहतै तऽ केना काज चलतै? लेकिन ई नहि आब रुसि के पराजय कऽ दू, घरेमे रही प्रेम से। ई भगवान कहै छथिन तऽ भगवान के चारि भुजा धारण करऽ पड़लै। ई चारि भुजा की छियनि भगवान के? भगवान के विषय में संत ऋषि मुनि महात्मा कहै छथिन कि भगवान कृष्ण जे छै तो युगल स्वरूप में एलखिन है, कृष्ण अवतार में राधा रानी के संग एलखिन है। राधाम कृष्ण स्वरूपाम वे कृष्णम राधा स्वरूपिणम, राधे रानी में कृष्ण के दर्शन और कृष्णे में राधा रानी के दर्शन, एके छथिन, दुनू अलग नहीं छथिन। ई चारि भुजा की छियै? भीष्म पितामह कहलखिन यस्यानु मंत्र, हमरा ओ रूप देखाओ जखन गोपी सबके अहाँ देखबै छलियै ओ रूप, से रूप देखाओ। तऽ दूटा हाथ अपन छियै ने, दूटा हाथ राधा रानी के छियै भगवान, तैं चारि भुजा रूप धारण कऽ के भगवान प्रकट होइ छथिन। असगरे थोड़े हेथिन, देवकी वसुदेव जी के चारू ओ सुंदर रूप के दर्शन केलखिन। राम जी जानकी जी से पृथक नहीं छथि, राम जी के तऽ दुएटा हाथ छनि, लेकिन राम जी जखन प्रकट भेलखिन तऽ महाराज भय प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी, हर्षित महतारी मुनि मनहारी अद्भुत रूप विचारी, लोचन अभिराम तन घनश्यामा निज आयुध भुजचारी। ई चारि भुजा की छियै? ई दूटा हाथ जानकी जी के छियनि और दूटा हाथ भगवान के छियनि, तैं चारि भुजा। एहि तरह भीष्म पितामह भगवान के अपन प्राण समर्पण केलखिन हैं, अंत में ध्यान करैत परम पद के प्राप्ति केलखिन हैं और उत्तरा मैया के कोख से महाराज परीक्षित के जन्म भेलनि। 3टा समेत जग केलथि धर्मराज युधिष्ठिर जी महाराज। आजू कथा के विश्राम दै छियनि। और सब गोटे ठाढ़ भऽ कऽ आरती के दर्शन करी और सब गोटे प्रसाद अवश्य लऽ लेब, तखने प्रस्थान करबै। काल्हि फेर समय पर सब गोटे 5 बजे से, कियाकि गर्मी के समय रहै छै तऽ भऽ सकैए 4 बजे में, तऽ 5 बजे से 8:30 बजे तक के कार्यक्रम रहतै अहाँके। 4:30 बजे करीब में सब गोटे उपस्थित भऽ जायब अहाँ सब, कियाकि स्कूलमे जाय तऽ कनि पहिले जाय। एतऽ तऽ सिखबाक छै महाराज, एतऽ तऽ कोनो ई नहि जरूरी छै जे एतऽ मुँह देखबै लए वला बात छै, तऽ तैं प्रारंभ होइसँ पूर्व आबि कऽ बैसबाक चाही, इएह शिष्टाचार छियै। एहि तरह सब गोटे उपस्थित है। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। आओ। राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्णा राधे राधे, राधे श्यामा राधे श्यामा श्याम श्यामा राधे राधे, राधे कृष्णा पंखा बंद करो। राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्यामा राधे श्यामा श्यामा राधे राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्यामा राधे श्यामा रंजीत जी श्यामा श्यामा राधे राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्णा राधे राधे, राधे श्यामा राधे श्यामा श्याम श्यामा राधे राधे, आरती कुमारी की श्री गिरधर कृष्ण मुरारी, आरती कुंज बिहारी की श्री गिरधर कृष्ण कृष्ण मुरारी की, गले में बैजंती माला, गले में बैजंती माला, बजावे मुरली मधुर बाला, बजावे मुरली मधुर बाला, श्रवण में कुंडल झलका, श्रवण में कुंडल झलकाला, नंद के आनंद नंद लाला, नंद के आनंद नंद लाला, ललित छवि श्यामा प्यारी की श्री गिरधर कृष्ण मुरारी। छवि श्यामा प्यारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। चमकती उज्ज्वल तट रेणु रेणु। दूरे से करो ना, ओतय से करू चमकती ने। उज्ज्वल गति रेणु रेणु। बाज रही वृंदावन वेणु वेणु। आज रही वृंदावन वेणु वेणु। हसत मृदु मंद चांदनी चंद, कटत भव फंद। देर सुनो दीन दुखारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। हर हरि बोल हरि बोल हरि बोल। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की, जय हो। श्री सदगुरुदेव भगवान की, जय हो। आज के आनंद की, जय हो। जगेश्वरी गो माता की, जय हो। भागवत भगवान की, जय हो। जय जय श्री राधे, राधे। जय जय श्री राधे, राधे। जय जय श्री राधे। राधे। श्याम नाम महाराज की जय। ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते। हरि ओम शांति शांति शांति। सब गोटे बैस जाओ, आरती ल लिअ और प्रसाद सब गोटे अवश्य ग्रहण करब तखने जायब। सब गोटे बैस के लिए आराम से लिअ, बैस जाओ सब गोटे अपना अपना जगह पर में। आरती लऽ लिअ पहिले, आरती दऽ दियौन दोसर। हँ हँ बउआ बैग ला तू। हरिः ॐ। जगेन जगमय जन्तदेवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्नादेहनागं महिमानः सचन्द यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। हरिः ॐ। सेवन्तिकावकुलचम्बकपाटलाब्जी पुन्नागजातिकर्वीररसालपुष्पैः बिल्वप्रबालतुलसीदलमञ्जरीभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। नानासुगन्धपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहान् परमेश्वर। ॐ ईशमन्त्रपुष्पाञ्जलिः समर्पयामि। ॐ श्रीसाङ्गसायुध सवाहन सपरिवार भगवते श्रीराधाकृष्णाभ्यां नमः। ॐ श्रीपुराण सम्राट श्रीमद्भागवत महापुराणाय नमः।